नमस्कार टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सप्ताहव्यापी विवाह पंचमी आइ सब विधिवत शुरू भेल। मुख्य प्रसंग सँ जनकपुर धाम में सप्ताहव्यापी रूप में मनायल जायवला सीताराम विवाह पंचमी महोत्सव आइ सब विधिवत शुरू भेल अछि। त्रेतायुग में भगवान श्री राम आ आदर्श नारी सीता बीच विवाह भेल स्मरण में प्रत्येक वर्ष सप्ताहव्यापी रूप में विवाह पंचमी महोत्सव मनायल जाइत अछि। सीताराम विवाह पंचमी महोत्सव के पहिल दिन आइ नगर दर्शन कार्यक्रम रहल है। अहिना दोसर दिन सोम के फुलबारी लीला, तेसर दिन मंगल दिन धनुष यज्ञ, चारिम दिन बुध के तिलकोत्सव हैत। अहिना पाँचम दिन अगहन 20 गते मटकोर आ अगहन 21 गते राम सीता स्वयंवर संगी विवाह कार्यक्रम रहल अछि। अहिना महोत्सव के अंतिम दिन अगहन 22 गते राम कलेवा क अयोध्या से बारात के रूप में आयल साधु संत के विदाई केलाक बाद विवाह पंचमी महोत्सव विधिवत संपन्न हैत। विवाह पंचमी महोत्सव के भव्य रूप में संपन्न कर संबद्ध सबटा के जुट मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव आग्रह केलनि। हरेक वर्ष जेहन एहि वर्ष में विवाह पंचमी में सहभागी होब भारत के अयोध्या से प्रतीकात्मक रूप में बाराती आवक कार्यक्रम रहल अछि। अहिना मुख्यमंत्री सतीश सिंह के साथे विश्व हिंदू परिषद के पदाधिकारी अयोध्या स्थित श्री राम मंदिर के पुजारी लगायत श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र के अगुआ के हाले अयोध्या के भ्रमण करैत विवाह पंचमी में शरीक होबाक लेल आमंत्रण केने छलथि। सिरहा में स्कॉर्पियो के टक्कर से सशस्त्र प्रहरी के प्रहरी नायब निरीक्षक सही के मृत्यु भेल अछि। नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो के टक्कर से नेपाल भारत सीमा नजदीक के बरियारपट्टी एक कचनारी के भीतरी सड़क खंड में गश्ती में रहल सशस्त्र प्रहरी नायब निरीक्षक 48 वर्षक लक्ष्मण प्रसाद यादव के आइ भिनसर मृत्यु भेल अछि। भीतरी सड़क में आइ भिनसर 3 बजे के समय में जांच कर क्रम में स्कॉर्पियो टक्कर देने बाद यादव घायल भेल छलनि। घायल यादव के तत्काल इलाज करबाक लेल रामकुमार उमा प्रसाद स्मारक प्रादेशिक अस्पताल लहन लगायल गेल में अस्पताल द्वारा मृत्यु घोषणा कयल गेल प्रहरी जानकारी देने अछि। यादव बडहरी बेस कैंप के कार्यरत छलनि त जिला प्रहरी सिराहा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र पासवान नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो टक्कर द क भारत देश भगला से टक्कर देने गाड़ी के खोज तलाश अखन भ रहल जानकारी देलनि। सशस्त्र प्रहरी 7 नंबर गन सिराहा के प्रमुख एसपी नरेश भंडारी नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली के देख क भाग क्रम में स्कॉर्पियो टक्कर द क ओतऽ से भागल सूचना प्राप्त भेल जिक्र केलनि। ओ अखन धरि स्कॉर्पियो दारू बोकने छल सूचना एलो पर स्कॉर्पियो नहीं भेटला से यकीन कह नहीं सकब जिक्र केलथि। धनुषा के धनुषाधाम नगरपालिका के वडा नंबर 1 में शांतिपूर्ण निर्वाचन भ रहल अछि। 3टा मतदान स्थल आ 4टा मतदान केंद्र रहल एहि वार्ड में रवि दिन भिनसर 7 बजे से मतदान जारी रहल है। निमाबी मोंगराहा मतदान स्थल आ वडा नंबर 1 कार्यालय में एक एकटा मतदान केंद्र रहल अछि त ठाकुर प्रसाद स्मृति प्रतिष्ठान सामुदायिक भवन गोविंदपुर मतदानी में मतदान केंद्र क आ ख रहल अछि। नेपाली कांग्रेस वडा अध्यक्ष जीतल विश्वनाथ यादव के जेठ 21 गते जेठ 31 गते 2081 में निधन भेलाक बाद ओतऽ चुनाव भ रहल अछि। वडा अध्यक्ष पद के लेल 20 गोटे उम्मीदवार चुनावी मैदान में रहल सहित एहि वार्ड में 3226 टा मतदाता रहल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल विभिन्न देश के लेल नियुक्त भेल राजदूत सबके शपथ ग्रहण करौने छनि। रवि दिन शीतल निवास में राष्ट्रपति पौडेल संयुक्त राज्य अमेरिका के लेल लोकदर्शन रेग्मी, संघीय गणतंत्र जर्मनी के लेल डाक्टर सेल रूपाखेती, सऊदी अरेबिया के अधिराज्य के लेल डाक्टर नरेश विक्रम ढकाल आ ऑस्ट्रेलिया के लेल चित्रलेखा यादव के शपथ ग्रहण कराओल गेल अछि। सरकार राजदूत में नियुक्त केने बाद संसदीय सुनवाई से अनुमोदन भेल राजदूत सबके राष्ट्रपति पौडेल किछ दिन पहिने ही नियुक्त केने छलनि। शपथ समारोह में परराष्ट्र मंत्री डाक्टर आरजू राणा देवा समेत उपस्थित रहल छलनि। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका में 2टा वडा अध्यक्ष के लेल मतदान जारी रहल अछि। नगरपालिका के वडा नंबर 1 आ 4 में वडा अध्यक्ष पद के लिए जारी रहल मतदान में दुनू वडा क अखन धरि 32% मतदान भेल निर्वाचन अधिकृत के कार्यालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। दुनू वार्ड के 3टा मतदान स्थल में पुरुष 693 आ महिला 694 क अखन धरि 1297 गोटे मतदान केने अछि। अखन धरि शांतिपूर्ण अवस्था में मतदान भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रहरी उपरीक्षक रणेन्द्र खतिवड़ा जानकारी देलनि। दुनू वार्ड में जमा मतदाता 3942 रहल अछि। सिंधुपाल्चोक 12 विषय नगरपालिका में 400 केवी क्षमता के सब स्टेशन निर्माण धमाधम भ रहल अछि। तमाकोसी तथा सुनकोसी नदी आ ई नदी सबके सहायक नदी सब में निर्माण होब लागल जलविद्युतीय आयोजना सबके बिजुली राष्ट्रीय प्रसारण प्रणाली में प्रवाह कर आ देश भीतर के प्रणाली के सिद्ध बनाव 12 विषय सब स्टेशन निर्माण शुरू कयल गेल। एहि में 220 132 केवी आ 132 11 केवी सब स्टेशन निर्माण संपन्न क उपकरण सबके परीक्षण संपन्न समेत कयल गेल अछि। गैस इंसुलेटेड प्रणाली GIS प्रविधि में आधारित 12 विषय सब स्टेशन के संपूर्ण उपकरण निर्माण स्थल में आपूर्ति भ चुकल अछि। पावर ट्रांसफार्मर राख सिविल संरचना के निर्माण संपन्न करैत जड़ान समेत भेल अछि। नियंत्रण कक्ष GIS के उपकरण राख भवन के सिविल संरचना निर्माणाधीन रहले त सिविल संरचना के निर्माण संपन्न भेलाक बाद उपकरण के जड़ान शुरू हैत। सब स्टेशन के समग्र निर्माण प्रगति 70% के हाराहारी में समेत देखल गेल अछि। सब स्टेशन निर्माण आब लागल जेठ भीतर संपन्न होब जेहन काज भ रहल स्रोत द्वारा जानकारी कराओल गेल। उपप्रधान एवं शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह काठमाडौँ महानगर वडा नंबर 16 में पहुँच कर मतदान केने छथि। काठमाडौँ महानगरपालिका वडा नंबर 16 में रवि दिन भेल उपनिर्वाचन के क्रम में एहि क्षेत्र में मतदाता रहल सिंह मतदान केलनि। पकनाजाला स्थित युवक मावि मतदान केंद्र से ओ मतदान केलनि त मतदान बाद संचारकर्मी सब संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत लोकतंत्र के सिद्धीकरण के लेल सबके उत्साहपूर्वक मतदान कर ऊपर वो जोर देलनि। अहिले त राम्रै छ म्यानेजमेन्ट, बुथ म्यानेजमेन्ट यो सबै कुराहरु चाहिँ राम्रै लागेको छ। र चाहिँ बढी से बढी मतदाताहरूले चाहिँ आफ्नो चाहिँ मताधिकार प्रयोग गरेर एउटा चाहिँ राम्रो वडा अध्यक्ष चयन गर्नुको लागि सबैले चाहिँ भोटिङ आफ्नो जुन अधिकार हो भोटिङ राइट त्यसलाई चाहिँ सदुपयोग गर्नुहोस् भन्ने चाहिँ म भन्न चाहिँ चाहन्छु। त्यही वडा नंबर 16 के अध्यक्ष मुकुंद रिजाल के निधन भेलाक बाद रिक्त रहल पद में उपनिर्वाचन भ रहल है। एहि वार्ड के वडा अध्यक्ष पद में कांग्रेस, एमाले, रासोपा आ स्वतंत्र सहित 18 गोटे उम्मीदवार रहल अछि। सहकारी ठगी के आरोप में रासोपा सभापति रवि लामिछाने संग रवि दिन समेत बयान लेल गेल अछि। सरकारी वकील के कार्यालय काठमाडौँ में शुक्र दिन शुरू भेल बयान के रवि दिन समेत निरंतरता देल गेल। काठमाडौँ काली माटी के स्वर्ण लक्ष्मी सहकारी के बचत अपचलन के आरोप में लामिछाने संग बयान लेल गेल सरकारी वकील कार्यालय काठमाडौँ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। बयान के लेल लामिछाने के पोखरा से बृहस्पति दिन काठमाडौँ आनल गेल छल। सभापति लामिछाने के बयान समाप्त भेलाक बाद पुनः पोखरा पठाव तैयारी प्रहरी के रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में आई रवि दिन सोन चांदी के दाम घटल अछि। ऐसे पहले प्रतिदिन शुक्र के तोला 1600 रुपया से बढ़ल सोन के दाम आई प्रति तोला 400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापावार सोना प्रति तोला 1,50,500 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्रदिन छापाबाल सोन प्रति तोला 1,50,900 रुपैया में कारोबार भेल छल। संगे आइ रवि दिन चांदी के दाम घटल अछि। आइ चांदी के दाम प्रति तोला 1,840 रुपैया में कारोबार भ रहल अछि। अहिना शुक्रदिन चांदी प्रति तोला 1,845 रुपैया में कारोबार भेल छल। सरकार पेट्रोल के दाम बढ़ौने अछि। नेपाल आयल निगम एकटा विज्ञप्ति जारी करैत रवि दिन भिनसर 1 बजे से लागू भेल जेहन पेट्रोल के दाम लीटर के 1 रुपैया से बढ़ायल गेल जानकारी करौने अछि। भारतीय आयल कारपोरेशन आईओसी पठेने मूल्य सूची अनुसार निगम नया दाम तोकने अछि। निगम तय केने नया दाम देशभर के विभिन्न ठाउँ अनुसार लागू कयल गेल अछि। निगम पेट्रोलियम पदार्थ के दाम के लेल ठाउँ सबके 3 वर्ग विभाजन केने अछि। पहिल वर्ग में 4 अली, विराटनगर, वीरगंज, जनकपुर, अमलेखगंज, भलवारी, नेपालगंज आ धनगढ़ी क्षेत्र रहल अछि। एहि क्षेत्र में आब पेट्रोल के दाम 157 रुपैया 50 पैसा प्रति लीटर रहल अछि। अहिना दोसर वर्ग में सुर्खेत आ दांग रहल अछि। एहि क्षेत्र में पेट्रोल के दाम 159 रुपैया प्रति लीटर रहल अछि। तेसर वर्ग अंतर्गत काठमाडौँ, पोखरा आ दीपायल रहल अछि। एहि क्षेत्र में आब पेट्रोल के दाम 160 रुपैया प्रति लीटर रहल अछि। आयल निगम अंतर्राष्ट्रीय बाजार में अपने कच्चा तेल खरीद नहीं करैत अछि। आईओसी से अपने सब चाहे जते सब प्रकारक प्रशोधित पेट्रोलियम पदार्थ खरीद करैत आयल जानकारी करौने अछि। एना क पेट्रोलियम किनने बाफत आईओसी हरेक महीना 15-15 दिन में आयल निगम के मूल्य पठबैत आयल अछि। आईओसी पठेने मूल्य अनुसारे अंतर्राष्ट्रीय बाजार से किनने कच्चा तेल के लागत में आधारित होइत अछि। लागत मूल्य में अपन प्रशोधन शुल्क लगायत अन्य खर्च सब जोड़ क आईओसी नेपाल के निमित बिक्री मूल्य तय करैत आयल अछि। एहि के बाद आयल निगम पेट्रोलियम आयात केने बाफत सरकार के तीर पर भन्सार लगायत महसूल सब अपन प्रशासनिक खर्च, ढुवानी आ डीलर कमीशन समेत जोड़ क उपभोक्ता मूल्य तय कयल जाइत अछि। एना क अपने सब किनल गेल पेट्रोल, डीजल, मट्टी तेल, खाना बनाब, एलपी गैस के दाम निर्धारण करैत आयल जानकारी कराओल गेल अछि। एहि प्रक्रिया में पेट्रोल के दाम तय होइत सबसे बड़का आधार कहल गेल आईओसी अंतर्राष्ट्रीय बाजार से किन्ने कच्चा तेल के दाम समेत रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लक उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सप्ताहव्यापी विवाह पंचमी आइ सब विधिवत शुरू भेल मुख्य प्रसंग सँ। जनकपुर धाम में सप्ताहव्यापी रूप में मनायल जायवला सीताराम विवाह पंचमी महोत्सव आइ सब विधिवत शुरू भेल अछि। त्रेतायुग में भगवान श्री राम आ आदर्श नारी सीता बीच विवाह भेल स्मरण में प्रत्येक वर्ष सप्ताहव्यापी रूप में विवाह पंचमी महोत्सव मनायल जाइत अछि। सीताराम विवाह पंचमी महोत्सव के पहिल दिन आइ नगर दर्शन कार्यक्रम रहल अछि। अहिना दोसर दिन सोम के फुलबारी लीला, तेसर दिन मंगल दिन धनुष यज्ञ, चारिम दिन बुध के तिलकोत्सव हैत। अहिना पाँचम दिन अगहन 20 गते मटकोर आ अगहन 21 गते राम सीता स्वयंवर संगी विवाह कार्यक्रम रहल अछि। अहिना महोत्सव के अंतिम दिन अगहन 22 गते राम कलेवा क अयोध्या से बारात के रूप में आयल साधु संत के विदाई केलाक बाद विवाह पंचमी महोत्सव विधिवत संपन्न हैत। विवाह पंचमी महोत्सव के भव्य रूप में संपन्न कर संबद्ध सबटा के जुट मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव आग्रह केलनि। हरेक वर्ष जेहन एहि वर्ष में विवाह पंचमी में सहभागी होब भारत के अयोध्या से प्रतीकात्मक रूप में बाराती आवक कार्यक्रम रहल अछि। अहिना मुख्यमंत्री सतीश सिंह के साथे विश्व हिंदू परिषद के पदाधिकारी अयोध्या स्थित श्री राम मंदिर के पुजारी लगायत श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र के अगुआ के हाले अयोध्या के भ्रमण करैत विवाह पंचमी में शरीक होबाक लेल आमंत्रण केने छलथि। सिरहा में स्कॉर्पियो के टक्कर से सशस्त्र प्रहरी के प्रहरी नायब निरीक्षक सही के मृत्यु भेल अछि। नम्बर नै खुजल स्कॉर्पियो के टक्कर से नेपाल भारत सीमा नजदीक के बरियारपट्टी एक कचनारी के भित्री सड़क खंड में गश्ती में रहल सशस्त्र प्रहरी नायब निरीक्षक 48 वर्षक लक्ष्मण प्रसाद यादव के आइ भिनसर मृत्यु भेल अछि। भित्री सड़क में आइ भिनसर 3 बजे के समय में जांच कर क्रम में स्कॉर्पियो टक्कर देने बाद यादव घायल भेल छलनि। घायल यादव के तत्काल इलाज करबाक लेल रामकुमार उमा प्रसाद स्मारक प्रादेशिक अस्पताल लहन लगायल गेल में अस्पताल द्वारा मृत्यु घोषणा कयल गेल प्रहरी जानकारी देने अछि। यादव बडहरी बेस कैंप के कार्यरत छलनि त जिला प्रहरी सिराहा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र पासवान नंबर नै खुजल स्कॉर्पियो टक्कर द क भारत देश भगला से टक्कर देने गाड़ी के खोज तलाश अखन भ रहल जानकारी देलनि। सशस्त्र प्रहरी 7 नंबर गन सिराहा के प्रमुख एसपी नरेश भंडारी नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली के देख क भाग क्रम में स्कॉर्पियो टक्कर द क ओतऽ से भागल सूचना प्राप्त भेल जिक्र केलनि। ओ अखन धरि स्कॉर्पियो दारू बोकने छल सूचना एलो पर स्कॉर्पियो नहीं भेटला से यकीन कह नहीं सकब जिक्र केलथि। धनुषा के धनुषाधाम नगरपालिका के वडा नंबर 1 में शांतिपूर्ण निर्वाचन भ रहल अछि। 3टा मतदान स्थल आ 4टा मतदान केंद्र रहल एहि वार्ड में रवि दिन भिनसर 7 बजे से मतदान जारी रहल है। निमाबी मोंगराहा मतदान स्थल आ वडा नंबर 1 कार्यालय में एक एकटा मतदान केंद्र रहल अछि त ठाकुर प्रसाद स्मृति प्रतिष्ठान सामुदायिक भवन गोविंदपुर मतदानी में मतदान केंद्र क आ ख रहल अछि। नेपाली कांग्रेस वडा अध्यक्ष जीतल विश्वनाथ यादव के जेठ 21 गते जेठ 31 गते 2081 में निधन भेलाक बाद ओतऽ चुनाव भ रहल अछि। वडा अध्यक्ष पद के लेल 20 गोटे उम्मीदवार चुनावी मैदान में रहल सहित एहि वार्ड में 3226 टा मतदाता रहल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल विभिन्न देश के लेल नियुक्त भेल राजदूत सबके शपथ ग्रहण करौने छनि। रवि दिन शीतल निवास में राष्ट्रपति पौडेल संयुक्त राज्य अमेरिका के लेल लोकदर्शन रेग्मी, संघीय गणतंत्र जर्मनी के लेल डाक्टर सेल रूपाखेती, सऊदी अरेबिया के अधिराज्य के लेल डाक्टर नरेश विक्रम ढकाल आ ऑस्ट्रेलिया के लेल चित्रलेखा यादव के शपथ ग्रहण कराओल गेल अछि। सरकार राजदूत में नियुक्त केने बाद संसदीय सुनवाई से अनुमोदन भेल राजदूत सबके राष्ट्रपति पौडेल किछ दिन पहिने ही नियुक्त केने छलनि। शपथ समारोह में परराष्ट्र मंत्री डाक्टर आरजू राणा देवा समेत उपस्थित रहल छलनि। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका में 2टा वडा अध्यक्ष के लेल मतदान जारी रहल अछि। नगरपालिका के वडा नंबर 1 आ 4 में वडा अध्यक्ष पद के लेल जारी रहल मतदान में दुनू वडा क अखन धरि 32% मतदान भेल निर्वाचन अधिकृत के कार्यालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। दुनू वार्ड के 3टा मतदान स्थल में पुरुष 693 आ महिला 694 क अखन धरि 1297 गोटे मतदान केने अछि। अखन धरि शांतिपूर्ण अवस्था में मतदान भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रहरी उपरीक्षक रणेन्द्र खतिवड़ा जानकारी देलनि। दुनू वार्ड में जमा मतदाता 3942 रहल अछि। सिंधुपाल्चोक 12 विषय नगरपालिका में 400 केवी क्षमता के सब स्टेशन निर्माण धमाधम भ रहल अछि। तमाकोसी तथा सुनकोसी नदी आ ई नदी सबके सहायक नदी सब में निर्माण होबऽ लागल जल विद्युतीय आयोजना सबके बिजली राष्ट्रीय प्रसारण प्रणाली में प्रवाह कर आ देश भीतर के प्रणाली के सिद्ध बनाव 12 विषय सब स्टेशन निर्माण शुरू कयल गेलै। एहि ठाम में 220, 132 केवी आ 132 11 केवी सब स्टेशन निर्माण संपन्न क उपकरण सबके परीक्षण संपन्न समेत कयल गेल अछि। गैस इंसुलेटेड प्रणाली GIS प्रविधि में आधारित 12 विशेष सब स्टेशन के संपूर्ण उपकरण निर्माण स्थल में आपूर्ति भ चुकल अछि। पावर ट्रांसफार्मर राखल सिविल संरचना के निर्माण संपन्न करैत जरान समेत भेल अछि। नियन्त्रण कक्ष जीआईएस के उपकरण राख भवन के सिभिल संरचना निर्माणधीन रहलै त सिभिल संरचना के निर्माण सम्पन्न भेलाक बाद उपकरण के जडान सुरु हैत। सब स्टेशन के समग्र निर्माण प्रगति 70% के हाराहारी में समेत देखल गेल अछि। सब स्टेशन निर्माण आब लागल जेठ भीतर सम्पन्न होब जेहन काज भ रहल स्रोत द्वारा जानकारी कराओल गेलै। उपप्रधान एवं शहरी विकास मन्त्री प्रकाश मान सिंह काठमाडौँ महानगर वडा नम्बर 16 में पहुँच कर मतदान केने छथि। काठमाडौँ महानगरपालिका वडा नम्बर 16 में रवि दिन भेल उपनिर्वाचन के क्रम में एहि क्षेत्र में मतदाता रहल सिंह मतदान केलनि। पकनाजाला स्थित युवक मावि मतदान केन्द्र से ओ मतदान केलनि त मतदान बाद संचारकर्मी सब संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत लोकतंत्र के सुदृढ़ीकरण के लेल सबके उत्साहपूर्वक मतदान कर ऊपर ओ जोड़ देलनि। अहिले त राम्रै छ म्यानेजमेन्ट, बुथ म्यानेजमेन्ट यो सबै कुराहरु चाहिँ राम्रै लागेको छ र चाहिँ बढी से बढी मतदाताहरुले चाहिँ आफ्नो चाहिँ मताधिकार प्रयोग गरेर एउटा चाहिँ राम्रो वडा अध्यक्ष चयन गर्नुको लागि सबैले चाहिँ भोटिङ आफ्नो जुन अधिकार हो भोटिङ राइट त्यसलाई चाहिँ सदुपयोग गर्नुहोस् भन्ने चाहिँ म भन्न चाहिँ चाहन्छु त्यही। वडा नम्बर 16 के अध्यक्ष मुकुन्द रिजाल के निधन भेलाक बाद रिक्त रहल पद में उपनिर्वाचन भ रहल है। एहि वार्ड के वडा अध्यक्ष पद में कांग्रेस, एमाले, रासोपा आ स्वतंत्र सहित 18 गोटे उम्मीदवार रहल अछि। सहकारी ठगी के आरोप में रासोपा सभापति रवि लामिछाने संग रवि दिन समेत बयान लेल गेल अछि। सरकारी वकील के कार्यालय काठमाडौँ में शुक्र दिन शुरू भेल बयान के रवि दिन समेत निरंतरता देल गेलै। काठमाडौँ काली माटी के स्वर्ण लक्ष्मी सहकारी के बचत अपचलन के आरोप में लामिछाने संग बयान लेल गेल सरकारी वकील कार्यालय काठमाडौँ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। बयान के लेल लामिछाने के पोखरा से बृहस्पति दिन काठमाडौँ आनल गेल छल। सभापति लामिछाने के बयान समाप्त भेलाक बाद पुनः पोखरा पठाव तैयारी प्रहरी के रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में आई रवि दिन सोन चांदी के दाम घटल अछि। ऐसा पहले प्रतिदिन शुक्र के तोला 1600 रुपया से बढ़ल सोन के दाम आई प्रति तोला 400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापाबार सोना प्रति तोला 1,50,500 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन छापाबार सोन प्रति तोला 1,50,900 रुपया में कारोबार भेल छल। संगे आई रवि दिन चांदी के दाम घटल अछि। आई चांदी के दाम प्रति तोला 1840 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन चांदी प्रति तोला 1845 रुपया में कारोबार भेल छल। सरकार पेट्रोल के दाम बढ़ौने अछि। नेपाल आयल निगम एकटा विज्ञप्ति जारी करैत रवि दिन भिनसर 1 बजे से लागू भेल जेहन पेट्रोल के दाम लीटर के 1 रुपया से बढ़ायल गेल जानकारी करौने अछि। भारतीय आयल कारपोरेशन आईओसी पठेने मूल्य सूची अनुसार निगम नया दाम तोकने है। निगम तय केने नया दाम देशभर के विभिन्न ठाउँ अनुसार लागू कयल गेल अछि। निगम पेट्रोलियम पदार्थ के दाम के लेल ठाउँ सबके 3 वर्ग विभाजन केने है। पहिल वर्ग में 4 अली, विराटनगर, वीरगंज, जनकपुर, अमलेखगंज, भलवारी, नेपालगंज आ धनगढ़ी क्षेत्र रहल अछि। एहि क्षेत्र में आप पेट्रोल के दाम 157 रुपया 50 पैसा प्रति लीटर रहल है। अहिना दोसर वर्ग में सुर्खेत आ दांग रहल है। एहि क्षेत्र में पेट्रोल के दाम 159 रुपया प्रति लीटर रहल है। तेसर वर्ग अंतर्गत काठमाडौँ, पोखरा आ दीपायल रहल अछि। एहि क्षेत्र में आप पेट्रोल के दाम 160 रुपया प्रति लीटर रहल अछि। आयल निगम अंतर्राष्ट्रीय बाजार में अपने कच्चा तेल खरीद नहि करैत अछि। आईओसी से अपने सब चाहे जते सब प्रकारक प्रशोधित पेट्रोलियम पदार्थ खरीद करे त्यार जानकारी करौनी अछि। एना क पेट्रोलियम किनने बाफत आईओसी हरेक महीना 15-15 दिन में आयल निगम के मूल्य पठबैत आयल अछि। आईओसी पठेने मूल्य अनुसारे अंतर्राष्ट्रीय बाजार से किनने कच्चा तेल के लागत में आधारित होइत अछि। लागत मूल्य में अपन प्रशोधन शुल्क लगायत अन्य खर्च सब जोड़ के आईओसी नेपाल के निमित बिक्री मूल्य तय करैत आयल अछि। एहि के बाद आयल निगम पेट्रोलियम आयात केने बाफत सरकार के तीर पर भन्सार लगायत महसूल सब अपन प्रशासनिक खर्च डुबानी आ डीलर कमीशन समेत जोड़ के उपभोक्ता मूल्य तय कयल जाइत अछि। एना क अपने सब किनल गेल पेट्रोल डीजल मट्टी तेल खाना बनाब एलपी गैस के दाम निर्धारण करे त्याल जानकारी कराओल गेल अछि। एहि प्रक्रिया में पेट्रोल के दाम तय होइत सबसे बड़का आधार कहल गेल आईओसी अंतर्राष्ट्रीय बाजार से किन्ने कच्चा तेल के दाम समेत रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लक उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सप्ताहव्यापी विवाह पंचमी आइ सब विधिवत शुरू भेल मुख्य प्रसंग। जनकपुर धाम में सप्ताहव्यापी रूप में मनायल जाय वाला सीताराम विवाह पंचमी महोत्सव आइ सब विधिवत शुरू भेल अछि। त्रेतायुग में भगवान श्री राम आ आदर्श नारी सीता बीच विवाह भेल स्मरण में प्रत्येक वर्ष सप्ताहव्यापी रूप में विवाह पंचमी महोत्सव मनायल जाइत अछि। सीताराम विवाह पंचमी महोत्सव के पहिल दिन आइ नगर दर्शन कार्यक्रम रहल है। अहिना दोसर दिन सोम के फुलबारी लीला, तेसर दिन मंगल दिन धनुष यज्ञ, चारिम दिन बुध के तिलकोत्सव हैत। अहिना पाँचम दिन अगहन 20 गते मटकोर आ अगहन 21 गते राम सीता स्वयंवर संगी विवाह कार्यक्रम रहल अछि। अहिना महोत्सव के अंतिम दिन अगहन 22 गते राम कलेवा क अयोध्या से बारात के रूप में आयल साधु संत के विदाई केलाक बाद विवाह पंचमी महोत्सव विधिवत संपन्न हैत। विवाह पंचमी महोत्सव के भव्य रूप में संपन्न कर संबद्ध सबटा के जुट मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव आग्रह केलनि। हरेक वर्ष जेहन एहि वर्ष में विवाह पंचमी में सहभागी होब भारत के अयोध्या से प्रतीकात्मक रूप में बाराती आवक कार्यक्रम रहल अछि। अहिना मुख्यमंत्री सतीश सिंह के साथे विश्व हिंदू परिषद के पदाधिकारी अयोध्या स्थित श्री राम मंदिर के पुजारी लगायत श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र के अगुआ के हाले अयोध्या के भ्रमण करैत विवाह पंचमी में शरीक होबाक लेल आमंत्रण केने छलथि। सिरहा में स्कॉर्पियो के टक्कर से सशस्त्र प्रहरी के प्रहरी नायब निरीक्षक सही के मृत्यु भेल अछि। नंबर नहीं खुजल स्कॉर्पियो के टक्कर से नेपाल भारत सीमा नजदीक के बरियारपट्टी एक कचनारी के भीतरी सड़क खंड में गश्ती में रहल सशस्त्र प्रहरी नायब निरीक्षक 48 वर्षक लक्ष्मण प्रसाद यादव के आइ भिनसर मृत्यु भेल अछि। भीतरी सड़क में आइ भिनसर 3 बजे के समय में जांच कर क्रम में स्कॉर्पियो टक्कर देने बाद यादव घायल भेल छलनि। घायल यादव के तत्काल इलाज करबाक लेल रामकुमार उमा प्रसाद स्मारक प्रादेशिक अस्पताल लहन लगायल गेल में अस्पताल द्वारा मृत घोषणा कयल गेल प्रहरी जानकारी देने अछि। यादव बडहरी बेस कैंप के कार्यरत छलनि त जिला प्रहरी सिराहा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र पासवान नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो टक्कर द क भारत देश भगला से टक्कर देने गाड़ी के खोज तलाश अखन भ रहल जानकारी देलनि। सशस्त्र प्रहरी 7 नंबर गन सिराहा के प्रमुख एसपी नरेश भंडारी नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली के देख क भाग क्रम में स्कॉर्पियो टक्कर द क ओतऽ से भागल सूचना प्राप्त भेल जिक्र केलनि। ओ अखन धरि स्कॉर्पियो दारू बोकने छल सूचना एलो पर स्कॉर्पियो नहीं भेटला से यकीन कह नहीं सकब जिक्र केलथि। धनुषा के धनुषाधाम नगरपालिका के वडा नंबर 1 में शांतिपूर्ण निर्वाचन भ रहल अछि। 3टा मतदान स्थल आ 4टा मतदान केन्द्र रहल एहि वार्ड में रवि दिन भिनसर 7 बजे से मतदान जारी रहल है। निमावि मोंगराहा मतदान स्थल आ वडा नंबर 1 कार्यालय में एक एकटा मतदान केन्द्र रहल त ठाकुर प्रसाद स्मृति प्रतिष्ठान सामुदायिक भवन गोविंदपुर मतदानी में मतदान केन्द्र क आ ख रहल अछि। नेपाली कांग्रेस वडा अध्यक्ष जीतल विश्वनाथ यादव के जेठ 21 गते जेठ 31 गते 2081 में निधन भेलाक बाद वत चुनाव भ रहल अछि। वडा अध्यक्ष पद के लेल 20 गोटे उम्मीदवार चुनावी मैदान में रहल सहित एहि वार्ड में 3226 टा मतदाता रहल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल विभिन्न देश के लेल नियुक्त भेल राजदूत सबके शपथ ग्रहण करौने छनि। रवि दिन शीतल निवास में राष्ट्रपति पौडेल संयुक्त राज्य अमेरिका के लेल लोकदर्शन रेग्मी, संघीय गणतंत्र जर्मनी के लेल डाक्टर सेल रूपाखेती, सऊदी अरेबिया के अधिराज्य के लेल डाक्टर नरेश विक्रम ढकाल आ ऑस्ट्रेलिया के लेल चित्रलेखा यादव के शपथ ग्रहण कराओल गेल अछि। सरकार राजदूत में नियुक्त केने बाद संसदीय सुनवाई से अनुमोदन भेल राजदूत सबके राष्ट्रपति पौडेल किछ दिन पहिने ही नियुक्त केने छलनि। शपथ समारोह में परराष्ट्र मंत्री डाक्टर आरजू राणा देवा समेत उपस्थित रहल छलनि। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका में 2टा वडा अध्यक्ष के लेल मतदान जारी रहल अछि। नगरपालिका के वडा नंबर 1 आ 4 में वडा अध्यक्ष पद के लेल जारी रहल मतदान में दुनू वडा क अखन धरि 32% मतदान भेल निर्वाचन अधिकृत के कार्यालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। दुनू वार्ड के 3टा मतदान स्थल में पुरुष 693 आ महिला 694 क अखन धरि 1297 गोटे मतदान केने अछि। अखन धरि शांतिपूर्ण अवस्था में मतदान भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रहरी उपरीक्षक रणेन्द्र खतिवड़ा जानकारी देलनि। दुनू वार्ड में जमा मतदाता 3942 रहल अछि। सिंधुपाल्चोक 12 नगरपालिका में 400 केवी क्षमता के सब स्टेशन निर्माण धमाधम भ रहल अछि। तमाकोसी तथा सुनकोसी नदी आ ई नदी सबके सहायक नदी समेत निर्माण होब लागल जलविद्युतीय आयोजना सबके बिजुली राष्ट्रीय प्रसारण प्रणाली में प्रवाह कर आ देश भीतर के प्रणाली के सिद्ध बनाव 12 सब स्टेशन निर्माण शुरू कयल गेलै। एहि ठाम में 220, 132 केवी आ 132 11 केवी सब स्टेशन निर्माण संपन्न क उपकरण सबके परीक्षण संपन्न समेत कयल गेल अछि। गैस इंसुलेटेड प्रणाली GIS प्रविधि में आधारित 12 सब स्टेशन के संपूर्ण उपकरण निर्माण स्थल में आपूर्ति भ चुकल अछि। पावर ट्रांसफार्मर राखल सिविल संरचना के निर्माण संपन्न करैत जड़ान समेत भेल अछि। नियंत्रण कक्ष GIS के उपकरण राख भवन के सिविल संरचना निर्माणाधीन रहले त सिविल संरचना के निर्माण संपन्न भेलाक बाद उपकरण के जड़ान शुरू हैत। सब स्टेशन के समग्र निर्माण प्रगति 70% के हाराहारी में समेत देखल गेल अछि। सब स्टेशन निर्माण आब लागल जेठ भीतर संपन्न होब जेहन काज भ रहल स्रोत द्वारा जानकारी कराओल गेलै। उपप्रधान एवं शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह काठमाडौँ महानगर वडा नंबर 16 में पहुँच कर मतदान केने छथि। काठमाडौँ महानगरपालिका वडा नंबर 16 में रवि दिन भेल उपनिर्वाचन के क्रम में एहि क्षेत्र में मतदाता रहल सिंह मतदान केलनि। पकनाजाला स्थित युवक मावि मतदान केंद्र से ओ मतदान केलनि त मतदान बाद संचारकर्मी सब संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत लोकतंत्र के सुदृढ़ीकरण के लेल सबके उत्साहपूर्वक मतदान कर ऊपर वो जोर देलनि। अहिले त राम्रै छ म्यानेजमेन्ट, बुथ म्यानेजमेन्ट यो सबै कुराहरू चाहिँ राम्रै लागेको छ र चाहिँ बढी से बढी मतदाताहरूले चाहिँ आफ्नो चाहिँ मताधिकार प्रयोग गरेर एउटा चाहिँ राम्रो वडा अध्यक्ष चयन गर्नुको लागि सबैले चाहिँ भोटिङ आफ्नो जुन अधिकार हो भोटिङ राइट त्यसलाई चाहिँ सदुपयोग गर्नुहोस् भन्ने चाहिँ म भन्न चाहिँ चाहन्छु। त्यही। वडा नम्बर 16 के अध्यक्ष मुकुन्द रिजाल के निधन भेलाक बाद रिक्त रहल पद में उपनिर्वाचन भ रहल है। एहि वार्ड के वडा अध्यक्ष पद में कांग्रेस, एमाले, रास्वपा आ स्वतंत्र सहित 18 गोटे उम्मीदवार रहल अछि। सहकारी ठगी के आरोप में रास्वपा सभापति रवि लामिछाने संग रवि दिन समेत बयान लेल गेल अछि। सहकारी सरकारी वकील के कार्यालय काठमाडौँ में शुक्र दिन शुरू भेल बयान के रवि दिन समेत निरंतरता देल गेलै। काठमाडौँ काली माटी के स्वर्ण लक्ष्मी सहकारी के बचत अपचलन के आरोप में लामिछाने संग बयान लेल गेल सरकारी वकील कार्यालय काठमाडौँ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। बयान के लेल लामिछाने के पोखरा से बृहस्पति दिन काठमाडौँ आनल गेल छल। सभापति लामिछाने के बयान समाप्त भेलाक बाद पुनः पोखरा पठाब तैयारी प्रहरी के रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आई रवि दिन सोन चांदी के दाम घटल अछि। ऐसे पहिने प्रतिदिन शुक्र के तोला 1600 रुपया से बढ़ल सोन के दाम आई प्रति तोला 400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापाबार सोना प्रति तोला 1,50,500 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन छापाबार सोन प्रति तोला 1,50,900 रुपया में कारोबार भेल छल। संगे आई रवि दिन चांदी के दाम घटल अछि। आई चांदी के दाम प्रति तोला 1840 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन चांदी प्रति तोला 1845 रुपया में कारोबार भेल छल। सरकार पेट्रोल के दाम बढ़ौने अछि। नेपाल आयल निगम एकटा विज्ञप्ति जारी करैत रवि दिन भिनसर 1 बजे से लागू भेल जेहन पेट्रोल के दाम लीटर के 1 रुपया से बढ़ायल गेल जानकारी करौने अछि। भारतीय आयल कारपोरेशन आईओसी पठेने मूल्य सूची अनुसार निगम नया दाम तोकने है। निगम तय केने नया दाम देश भर के विभिन्न ठाउँ अनुसार लागू कयल गेल अछि। निगम पेट्रोलियम पदार्थ के दाम के लेल ठाउँ सबके 3 वर्ग विभाजन केने है। पहिल वर्ग में 4 अली, विराटनगर, वीरगंज, जनकपुर, अमलेखगंज, भलवारी, नेपालगंज आ धनगढ़ी क्षेत्र रहल अछि। एहि क्षेत्र में आप पेट्रोल के दाम 157 रुपया 50 पैसा प्रति लीटर रहल है। अहिना दोसर वर्ग में सुर्खेत आ दांग रहल है। एहि क्षेत्र में पेट्रोल के दाम 159 रुपया प्रति लीटर रहल है। तेसर वर्ग अंतर्गत काठमाडौँ, पोखरा आ दीपायल रहल अछि। एहि क्षेत्र में आप पेट्रोल के दाम 160 रुपया प्रति लीटर रहल अछि। आयल निगम अंतर्राष्ट्रीय बाजार में अपने कच्चा तेल खरीद नहीं करैत अछि। आईओसी से अपने सब चाहे जते सब प्रकारक प्रशोधित पेट्रोलियम पदार्थ खरीद करे त्यार जानकारी करौने अछि। एना क पेट्रोलियम किनने बाफत आईओसी हरेक महीना 15-15 दिन में आयल निगम के मूल्य पठबैत अछि। आईओसी पठेने मूल्य अनुसारे अंतर्राष्ट्रीय बाजार से किनने कच्चा तेल के लागत में आधारित होइत अछि। लागत मूल्य में अपन प्रशोधन शुल्क लगायत अन्य खर्च सब जोड़ क आईओसी नेपाल के निमित बिक्री मूल्य तय करैत अछि। एहि के बाद आयल निगम पेट्रोलियम आयात केने बाफत सरकार के तीर पर भन्सार लगायत महसूल सब अपन प्रशासनिक खर्च, ढुवानी आ डीलर कमीशन समेत जोड़ क उपभोक्ता मूल्य तय कयल जाइत अछि। एना क अपने सब किनल गेल पेट्रोल, डीजल, मट्टी तेल, खाना बनाब एलपी गैस के दाम निर्धारण करे त्यार जानकारी कराओल गेल अछि। एहि प्रक्रिया में पेट्रोल के दाम तय होइत सबसे बड़का आधार कहल गेल आईओसी अंतर्राष्ट्रीय बाजार से किन्ने कच्चा तेल के दाम समेत रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगे छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सप्ताहव्यापी विवाह पंचमी आई सब विधिवत शुरू भेल मुख्य प्रसंग। जनकपुर धाम में सप्ताहव्यापी रूप में मनायल जायवाला सीताराम विवाह पंचमी महोत्सव आई सब विधिवत शुरू भेल अछि। त्रेतायुग में भगवान श्री राम आ आदर्श नारी सीता बीच विवाह भेल स्मरण में प्रत्येक वर्ष सप्ताहव्यापी रूप में विवाह पंचमी महोत्सव मनायल जाइत अछि। सीताराम विवाह पंचमी महोत्सव के पहिल दिन आइ नगर दर्शन कार्यक्रम रहल अछि। अहिना दोसर दिन सोम के फुलबारी लीला, तेसर दिन मंगल दिन धनुष यज्ञ, चारिम दिन बुध के तिलकोत्सव हैत। अहिना पाँचम दिन अगहन 20 गते मटकोर आ अगहन 21 गते राम सीता स्वयंवर संगी विवाह कार्यक्रम रहल अछि। अहिना महोत्सव के अंतिम दिन अगहन 22 गते राम कलेवा क अयोध्या से बारात के रूप में आयल साधु संत के विदाई केलाक बाद विवाह पंचमी महोत्सव विधिवत संपन्न हैत। विवाह पंचमी महोत्सव के भव्य रूप में संपन्न कर संबद्ध सबटा के जुट मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव आग्रह केलनि। हरेक वर्ष जेहन एहि वर्ष समेत विवाह पंचमी में सहभागी होब भारत के अयोध्या से प्रतीकात्मक रूप में बाराती आवक कार्यक्रम रहल अछि। अहिना मुख्यमंत्री सतीश सिंह के साथे विश्व हिंदू परिषद के पदाधिकारी अयोध्या स्थित श्री राम मंदिर के पुजारी लगायत श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र के अगुआ के हाले अयोध्या के भ्रमण करैत विवाह पंचमी में शरीक होबाक लेल आमंत्रण केने छलथि। सिरहा में स्कॉर्पियो के टक्कर से सशस्त्र प्रहरी के प्रहरी नायब निरीक्षक सही के मृत्यु भेल अछि। नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो के टक्कर से नेपाल भारत सीमा नजदीक के बरियारपट्टी एक कचनारी के भीतरी सड़क खंड में गश्ती में रहल सशस्त्र प्रहरी नायब निरीक्षक 48 वर्षक लक्ष्मण प्रसाद यादव के आइ भिनसर मृत्यु भेल अछि। भीतरी सड़क में आइ भिनसर 3 बजे के समय में जांच कर क्रम में स्कॉर्पियो टक्कर देने बाद यादव घायल भेल छलनि। घायल यादव के तत्काल इलाज करबाक लेल रामकुमार उमा प्रसाद स्मारक प्रादेशिक अस्पताल लहन लगायल गेल में अस्पताल द्वारा मृत घोषणा कयल गेल प्रहरी जानकारी देने अछि। यादव बडहरी बेस कैंप के कार्यरत छलनि त जिला प्रहरी सिराहा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र पासवान नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो टक्कर द क भारत देश भगला से टक्कर देने गाड़ी के खोज तलाश अखन भ रहल जानकारी देलनि। सशस्त्र प्रहरी 7 नंबर गन सिराहा के प्रमुख एसपी नरेश भंडारी नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली के देख क भाग क्रम में स्कॉर्पियो टक्कर द क ओतऽ से भागल सूचना प्राप्त भेल जिक्र केलनि। ओ अखन धरि स्कॉर्पियो दारू बोकने छल सूचना एलो पर स्कॉर्पियो नहीं भेटला से यकीन कह नहीं सकब जिक्र केलथि। धनुषा के धनुषा धाम नगरपालिका के वडा नंबर 1 में शांतिपूर्ण निर्वाचन भ रहल अछि। 3टा मतदान स्थल आ 4टा मतदान केंद्र रहल एहि वार्ड में रवि दिन भिनसर 7 बजे से मतदान जारी रहल अछि। निमाबी मोंगराहा मतदान स्थल आ वडा नंबर 1 कार्यालय में एक एकटा मतदान केंद्र रहल अछि त ठाकुर प्रसाद स्मृति प्रतिष्ठान सामुदायिक भवन गोविंदपुर मतदानी में मतदान केंद्र क आ ख रहल अछि। नेपाली कांग्रेस वडा अध्यक्ष जीतल विश्वनाथ यादव के जेठ 21 गते जेठ 31 गते 2081 में निधन भेलाक बाद ओतऽ चुनाव भ रहल अछि। वडा अध्यक्ष पद के लेल 20 गोटे उम्मीदवार चुनावी मैदान में रहल सहित एहि वार्ड में 3226 टा मतदाता रहल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल विभिन्न देश के लेल नियुक्त भेल राजदूत सबके शपथ ग्रहण करौने छनि। रवि दिन शीतल निवास में राष्ट्रपति पौडेल संयुक्त राज्य अमेरिका के लेल लोकदर्शन रेग्मी, संघीय गणतंत्र जर्मनी के लेल डाक्टर सेल रूपाखेती, सऊदी अरेबिया के अधिराज्य के लेल डाक्टर नरेश विक्रम ढकाल आ ऑस्ट्रेलिया के लेल चित्रलेखा यादव के शपथ ग्रहण कराओल गेल अछि। सरकार राजदूत में नियुक्त केने बाद संसदीय सुनवाई से अनुमोदन भेल राजदूत सबके राष्ट्रपति पौडेल किछ दिन पहिने ही नियुक्त केने छलनि। शपथ समारोह में परराष्ट्र मंत्री डाक्टर आरजू राणा देवा समेत उपस्थित रहल छलनि। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका में 2टा वडा अध्यक्ष के लेल मतदान जारी रहल अछि। नगरपालिका के वडा नंबर 1 आ 4 में वडा अध्यक्ष पद के लेल जारी रहल मतदान में दुनू वडा क अखन धरि 32% मतदान भेल निर्वाचन अधिकृत के कार्यालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। दुनू वार्ड के 3टा मतदान स्थल में पुरुष 600 93 आ महिला 694 क अखन धरि 1297 गोटे मतदान केने अछि। अखन धरि शान्तिपूर्ण अवस्थामे मतदान भेल जिल्ला प्रहरी कार्यालय सप्तरीके प्रहरी उपरीक्षक रणेन्द्र खतिवडा जानकारी देलनि। दुनू वार्डमे जम्मा मतदाता 3942 रहल अछि। सिन्धुपाल्चोकी 12 नगरपालिकामे 400 केवी क्षमताके सब स्टेशन निर्माण धमाधम भ रहल अछि। तमाकोशी तथा सुनकोशी नदी आ ई नदी सबके सहायक नदी सबमे निर्माण होब लागल जलविद्युतीय आयोजना सबके बिजुली राष्ट्रिय प्रसारण प्रणालीमे प्रवाह कर आ देश भितरके प्रणालीके सिद्ध बनाब 12 सब स्टेशन निर्माण सुरु कयल गेलै। एहि ठाउँमे 220, 132 केवी आ 132 11 केवी सब स्टेशन निर्माण सम्पन्न क उपकरण सबके परीक्षण सम्पन्न समेत कयल गेल अछि। गैस इंसुलेटेड प्रणाली GIS प्रविधि में आधारित 12 सब स्टेशन के सम्पूर्ण उपकरण निर्माण स्थल में आपूर्ति भ चुकल अछि। पावर ट्रांसफार्मर राखल सिभिल संरचना के निर्माण सम्पन्न करैत जड़ान समेत भेल अछि। नियंत्रण कक्ष GIS के उपकरण राख भवन के सिभिल संरचना निर्माणाधीन रहले त सिभिल संरचना के निर्माण सम्पन्न भेलाक बाद उपकरण के जड़ान सुरु हैत। सब स्टेशन के समग्र निर्माण प्रगति 70% के हाराहारी में समेत देखल गेल अछि। सब स्टेशन निर्माण आब लागल जेठ भीतर सम्पन्न होब जेहन काज भ रहल स्रोत द्वारा जानकारी कराओल गेलै। उपप्रधान एवं शहरी विकास मन्त्री प्रकाश मान सिंह काठमाडौँ महानगर वडा नम्बर 16 में पहुँच क मतदान केने छथि। काठमाडौँ महानगरपालिका वडा नम्बर 16 में रवि दिन भेल उपनिर्वाचन के क्रम में एहि क्षेत्र में मतदाता रहल सिंह मतदान केलनि। पकनाजाला स्थित युवक मावि मतदान केन्द्र से उ मतदान केलनि त मतदान बाद संचारकर्मी सब संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत लोकतंत्र के सिद्धिकरण के लेल सबके उत्साहपूर्वक मतदान कर ऊपर वो जोर देलनि। अहिले त राम्रै छ म्यानेजमेन्ट, बुथ म्यानेजमेन्ट यो सबै कुराहरू चाहिँ राम्रै लागेको छ र चाहिँ बढी से बढी मतदाताहरूले चाहिँ आफ्नो चाहिँ मताधिकार प्रयोग गरेर एउटा चाहिँ राम्रो वडा अध्यक्ष चयन गर्नुको लागि सबैले चाहिँ भोटिङ आफ्नो जुन अधिकार हो भोटिङ राइट त्यसलाई चाहिँ सदुपयोग गर्नुहोस् भन्ने चाहिँ म भन्न चाहिँ चाहन्छु त्यही। वडा नम्बर 16 के अध्यक्ष मुकुन्द रिजाल के निधन भेलाक बाद रिक्त रहल पद में उपनिर्वाचन भ रहल है। एहि वार्ड के वडा अध्यक्ष पद में कांग्रेस, एमाले, रासोपा आ स्वतंत्र सहित 18 गोटे उम्मेदवार रहल अछि। सहकारी ठगी के आरोप में रासोपा सभापति रवि लामिछाने संग रवि दिन समेत बयान लेल गेल अछि। सरकारी वकील के कार्यालय काठमाडौँ में शुक्र दिन शुरू भेल बयान के रवि दिन समेत निरंतरता देल गेलै। काठमाडौँ काली माटी के स्वर्ण लक्ष्मी सहकारी के बचत अपचलन के आरोप में लामिछाने संग बयान लेल गेल सरकारी वकील कार्यालय काठमाडौँ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। बयान के लेल लामिछाने के पोखरा से बृहस्पति दिन काठमाडौँ आनल गेल छल। सभापति लामिछाने के बयान समाप्त भेलाक बाद पुनः पोखरा पठाव तैयारी प्रहरी के रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आई रवि दिन सोन चांदी के दाम घटल अछि। ऐसे पहले प्रतिदिन शुक्र के तोला 1600 रुपया से बढ़ल सोन के दाम आई प्रति तोला 400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापाबार सोना प्रति तोला 1,50,500 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन छापाबार सोन प्रति तोला 1,50,900 रुपया में कारोबार भेल छल। संगे आई रवि दिन चांदी के दाम घटल अछि। आई चांदी के दाम प्रति तोला 1840 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन चांदी प्रति तोला 1845 रुपया में कारोबार भेल छल। सरकार पेट्रोल के दाम बढ़ौने अछि। नेपाल आयल निगम एकटा विज्ञप्ति जारी करैत रवि दिन भिनसर 1 बजे से लागू भेल जेहन पेट्रोल के दाम लीटर के 1 रुपैया से बढ़ायल गेल जानकारी करौने अछि। भारतीय आयल कारपोरेशन आईओसी पठेने मूल्य सूची अनुसार निगम नया दाम तोकने है। निगम तय केने नया दाम देश भर के विभिन्न ठाउँ अनुसार लागू कयल गेल अछि। निगम पेट्रोलियम पदार्थ के दाम के लेल ठाउँ सबके 3 वर्ग विभाजन केने है। पहिल वर्ग में 4 अली, विराटनगर, वीरगंज, जनकपुर, अमलेखगंज, भलवारी, नेपालगंज आ धनगढ़ी क्षेत्र रहल अछि। एहि क्षेत्र में आब पेट्रोल के दाम 157 रुपैया 50 पैसा प्रति लीटर रहल है। अहिना दोसर वर्ग में सुर्खेत आ दांग रहल है। एहि क्षेत्र में पेट्रोल के दाम 159 रुपैया प्रति लीटर रहल है। तेसर वर्ग अंतर्गत काठमाडौँ, पोखरा आ दीपायल रहल अछि। एहि क्षेत्र में आब पेट्रोल के दाम 160 रुपैया प्रति लीटर रहल अछि। आयल निगम अंतर्राष्ट्रीय बाजार में अपने कच्चा तेल खरीद नहीं करैत अछि। आईओसी से अपने सब चाहे जते सब प्रकारक प्रशोधित पेट्रोलियम पदार्थ खरीद करैत आयल जानकारी करौने अछि। एना क पेट्रोलियम किनने बाफत आईओसी हरेक महीना 15-15 दिन में आयल निगम के मूल्य पठबैत आयल अछि। आईओसी पठेने मूल्य अनुसारे अंतर्राष्ट्रीय बाजार से किनने कच्चा तेल के लागत में आधारित होइत अछि। लागत मूल्य में अपन प्रशोधन शुल्क लगायत अन्य खर्च सब जोड़ क आईओसी नेपाल के निमित बिक्री मूल्य तय करैत आयल अछि। एहि के बाद आयल निगम पेट्रोलियम आयात केने बाफत सरकार के तीर पर भन्सार लगायत महसूल सब अपन प्रशासनिक खर्च, ढुवानी आ डीलर कमीशन समेत जोड़ क उपभोक्ता मूल्य तय कयल जाइत अछि। एना क अपने सब किनल गेल पेट्रोल, डीजल, मट्टी तेल, खाना बनाब एलपी गैस के दाम निर्धारण करैत आयल जानकारी कराओल गेल अछि। एहि प्रक्रिया में पेट्रोल के दाम तय होइत सबसे बड़का आधार कहल गेल आईओसी अंतर्राष्ट्रीय बाजार से किन्ने कच्चा तेल के दाम समेत रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सप्ताहव्यापी विवाह पंचमी आइ सब विधिवत शुरू भेल मुख्य प्रसंग सँ। जनकपुर धाम में सप्ताहव्यापी रूप में मनायल जायवला सीताराम विवाह पंचमी महोत्सव आइ सब विधिवत शुरू भेल अछि। त्रेतायुग में भगवान श्री राम आ आदर्श नारी सीता बीच विवाह भेल स्मरण में प्रत्येक वर्ष सप्ताहव्यापी रूप में विवाह पंचमी महोत्सव मनायल जाइत अछि। सीताराम विवाह पंचमी महोत्सव के पहिल दिन आइ नगर दर्शन कार्यक्रम रहल है। अहिना दोसर दिन सोम के फुलबारी लीला, तेसर दिन मंगल दिन धनुष यज्ञ, चारिम दिन बुध के तिलकोत्सव हैत। अहिना पाँचम दिन अगहन 20 गते मटकोर आ अगहन 21 गते राम सीता स्वयंवर संगी विवाह कार्यक्रम रहल अछि। अहिना महोत्सव के अंतिम दिन अगहन 22 गते राम कलेवा क अयोध्या से बारात के रूप में आयल साधु संत के विदाई केलाक बाद विवाह पंचमी महोत्सव विधिवत संपन्न हैत। विवाह पंचमी महोत्सव के भव्य रूप में संपन्न कर संबद्ध सबटा के जुट मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव आग्रह केलनि। हरेक वर्ष जेहन एहि वर्ष में विवाह पंचमी में सहभागी होब भारत के अयोध्या से प्रतीकात्मक रूप में बाराती आवक कार्यक्रम रहल अछि। अहिना मुख्यमंत्री सतीश सिंह के साथे विश्व हिंदू परिषद के पदाधिकारी अयोध्या स्थित श्री राम मंदिर के पुजारी लगायत श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र के अगुआ के हाले अयोध्या के भ्रमण करैत विवाह पंचमी में शरीक होबाक लेल आमंत्रण केने छलथि। सिरहा में स्कॉर्पियो के टक्कर से सशस्त्र प्रहरी के प्रहरी नायब निरीक्षक सही के मृत्यु भेल अछि। नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो के टक्कर से नेपाल भारत सीमा नजदीक के बरियारपट्टी एक कचनारी के भीतरी सड़क खंड में गश्ती में रहल सशस्त्र प्रहरी नायब निरीक्षक 48 वर्षक लक्ष्मण प्रसाद यादव के आइ भिनसर मृत्यु भेल अछि। भित्री सड़क में आई भिनसर 3 बजे के समय में जांच कर क्रम में स्कॉर्पियो टक्कर देने बाद यादव घायल भेल छलनि। घायल यादव के तत्काल इलाज करबाक लेल रामकुमार उमा प्रसाद स्मारक प्रादेशिक अस्पताल लहन लगायल गेल में अस्पताल द्वारा मृत घोषणा कयल गेल प्रहरी जानकारी देने अछि। यादव बडहरी बेस कैंप के कार्यरत छलनि त जिला प्रहरी सिराहा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र पासवान नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो टक्कर द क भारत देश भगला से टक्कर देने गाड़ी के खोज तलाश अखन भ रहल जानकारी देलनि। सशस्त्र प्रहरी 7 नंबर गन सिराहा के प्रमुख एसपी नरेश भंडारी नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली के देख क भाग क्रम में स्कॉर्पियो टक्कर द क ओतऽ से भागल सूचना प्राप्त भेल जिक्र केलनि। ओ अखन धरि स्कॉर्पियो दारू बोकने छल सूचना एलो पर स्कॉर्पियो नहीं भेटला से यकीन कह नहीं सकब जिक्र केलथि। धनुषा के धनुषाधाम नगरपालिका के वडा नंबर 1 में शांतिपूर्ण निर्वाचन भ रहल अछि। 3टा मतदान स्थल आ 4टा मतदान केंद्र रहल एहि वार्ड में रवि दिन भिनसर 7 बजे से मतदान जारी रहल है। निमाबी मोंगराहा मतदान स्थल आ वडा नंबर 1 कार्यालय में एक एकटा मतदान केंद्र रहल अछि त ठाकुर प्रसाद स्मृति प्रतिष्ठान सामुदायिक भवन गोविंदपुर मतदानी में मतदान केंद्र क आ ख रहल अछि। नेपाली कांग्रेस वडा अध्यक्ष जीतल विश्वनाथ यादव के जेठ 21 गते जेठ 31 गते 2081 में निधन भेलाक बाद ओतऽ चुनाव भ रहल अछि। वडा अध्यक्ष पद के लेल 20 गोटे उम्मीदवार चुनावी मैदान में रहल सहित एहि वार्ड में 3226 टा मतदाता रहल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल विभिन्न देश के लेल नियुक्त भेल राजदूत सबके शपथ ग्रहण करौने छनि। रवि दिन शीतल निवास में राष्ट्रपति पौडेल संयुक्त राज्य अमेरिका के लेल लोकदर्शन रेग्मी, संघीय गणतंत्र जर्मनी के लेल डाक्टर सेल रूपाखेती, सऊदी अरेबिया के अधिराज्य के लेल डाक्टर नरेश विक्रम ढकाल आ ऑस्ट्रेलिया के लेल चित्रलेखा यादव के शपथ ग्रहण कराओल गेल अछि। सरकार राजदूत में नियुक्त केने बाद सांसदीय सुनवाई से अनुमोदन भेल राजदूत सबके राष्ट्रपति पौडेल किछ दिन पहिने ही नियुक्त केने छलनि। शपथ समारोह में परराष्ट्र मंत्री डाक्टर आरजू राणा देवा समेत उपस्थित रहल छलनि। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका में 2टा वडा अध्यक्ष के लेल मतदान जारी रहल अछि। नगरपालिका के वडा नंबर 1 आ 4 में वडा अध्यक्ष पद के लेल जारी रहल मतदान में दुनू वडा क अखन धरि 32% मतदान भेल निर्वाचन अधिकृत के कार्यालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। दुनू वार्ड के 3टा मतदान स्थल में पुरुष 693 आ महिला 694 क अखन धरि 1297 गोटे मतदान केने अछि। अखन धरि शांतिपूर्ण अवस्था में मतदान भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रहरी उपरीक्षक रणेन्द्र खतिवड़ा जानकारी देलनि। दुनू वार्ड में जमा मतदाता 3942 रहल अछि। सिंधुपाल्चोक 12 विषय नगरपालिका में 400 केवी क्षमता के सब स्टेशन निर्माण धमाधम भ रहल अछि। तमाकोसी तथा सुनकोसी नदी आ ई नदी सबके सहायक नदी समेत निर्माण होबय लागल जलविद्युतीय आयोजना सबके बिजुली राष्ट्रीय प्रसारण प्रणाली में प्रवाह कर आ देश भीतर के प्रणाली के सिद्ध बनाव 12 विषय सब स्टेशन निर्माण शुरू कयल गेल। एहि ठाम में 220, 132 केवी आ 132 11 केवी सब स्टेशन निर्माण संपन्न क उपकरण सबके परीक्षण संपन्न समेत कयल गेल अछि। गैस इंसुलेटेड प्रणाली GIS प्रविधि में आधारित 12 विशेष सब स्टेशन के संपूर्ण उपकरण निर्माण स्थल में आपूर्ति भ चुकल अछि। पावर ट्रांसफार्मर राख सिविल संरचना के निर्माण संपन्न करैत जड़ान समेत भेल अछि। नियंत्रण कक्ष GIS के उपकरण राख भवन के सिविल संरचना निर्माणाधीन रहले त सिविल संरचना के निर्माण संपन्न भेलाक बाद उपकरण के जड़ान शुरू हैत। सब स्टेशन के समग्र निर्माण प्रगति 70% के हाराहारी में समेत देखल गेल अछि। सब स्टेशन निर्माण आब लागल जेठ भीतर संपन्न होब जेहन काज भ रहल स्रोत द्वारा जानकारी कराओल गेल। उपप्रधान एवं शहरी विकास मन्त्री प्रकाश मान सिंह काठमाडौँ महानगर वडा नम्बर 16 में पहुँच कर मतदान केने छथि। काठमाडौँ महानगरपालिका वडा नम्बर 16 में रवि दिन भेल उपनिर्वाचन के क्रम में एहि क्षेत्र में मतदाता रहल सिंह मतदान केलनि। पकनाजाला स्थित युवक मावि मतदान केन्द्र से ओ मतदान केलनि त मतदान बाद संचारकर्मी सब संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत लोकतंत्र के सुदृढ़ीकरण के लेल सबके उत्साहपूर्वक मतदान कर ऊपर ओ जोर देलनि। अहिले त राम्रै छ म्यानेजमेन्ट, बुथ म्यानेजमेन्ट यो सबै कुराहरू चाहिँ राम्रै लागेको छ र चाहिँ बढी से बढी मतदाताहरूले चाहिँ आफ्नो चाहिँ मताधिकार प्रयोग गरेर एउटा चाहिँ राम्रो वडा अध्यक्ष चयन गर्नुको लागि सबैले चाहिँ भोटिङ आफ्नो जुन अधिकार हो भोटिङ राइट त्यसलाई चाहिँ सदुपयोग गर्नुहोस् भन्ने चाहिँ म भन्न चाहिँ चाहन्छु त्यही। वडा नम्बर 16 के अध्यक्ष मुकुन्द रिजाल के निधन भेलाक बाद रिक्त रहल पद में उपनिर्वाचन भ रहल है। एहि वार्ड के वडा अध्यक्ष पद में कांग्रेस, एमाले, रासोपा आ स्वतंत्र सहित 18 गोटे उम्मेदवार रहल अछि। सहकारी ठगी के आरोप में रासोपा सभापति रवि लामिछाने संग रवि दिन समेत बयान लेल गेल अछि। सरकारी वकील के कार्यालय काठमाडौँ में शुक्र दिन शुरू भेल बयान के रवि दिन समेत निरंतरता देल गेल। काठमाडौँ काली माटी के स्वर्ण लक्ष्मी सहकारी के बचत अपचलन के आरोप में लामिछाने संग बयान लेल गेल सरकारी वकील कार्यालय काठमाडौँ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। बयान के लेल लामिछाने के पोखरा से बृहस्पति दिन काठमाडौँ आनल गेल छल। सभापति लामिछाने के बयान समाप्त भेला के बाद पुनः पोखरा पठाव तैयारी प्रहरी के रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में आई रवि दिन सोन चांदी के दाम घटल अछि। ऐसे पहले प्रतिदिन शुक्र के तोला 1600 रुपया से बढ़ल सोन के दाम आई प्रति तोला 400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापावार सोना प्रति तोला 1,50,500 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन छापावार सोन प्रति तोला 1,50,900 रुपया में कारोबार भेल छल। संगे आई रवि दिन चांदी के दाम घटल अछि। आई चांदी के दाम प्रति तोला 1840 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन चांदी प्रति तोला 1845 रुपया में कारोबार भेल छल। सरकार पेट्रोल के दाम बढ़ौने अछि। नेपाल आयल निगम एकटा विज्ञप्ति जारी करैत रवि दिन भिनसर 1 बजे से लागू भेल जेहन पेट्रोल के दाम लीटर के 1 रुपया से बढ़ायल गेल जानकारी करौने अछि। भारतीय आयल कारपोरेशन आईओसी पठेने मूल्य सूची अनुसार निगम नया दाम तोकने है। निगम तय केने नया दाम देशभर के विभिन्न ठाउँ अनुसार लागू कयल गेल अछि। निगम पेट्रोलियम पदार्थ के दाम के लेल ठाउँ सबके 3 वर्ग विभाजन केने है। पहिल वर्ग में 4 अली, विराटनगर, वीरगंज, जनकपुर, अमलेखगंज, भलवारी, नेपालगंज आ धनगढ़ी क्षेत्र रहल अछि। एहि क्षेत्र में आब पेट्रोल के दाम 157 रुपया 50 पैसा प्रति लीटर रहल है। अहिना दोसर वर्ग में सुर्खेत आ दांग रहल है। एहि क्षेत्र में पेट्रोल के दाम 159 रुपया प्रति लीटर रहल अछि। तेसर वर्ग अंतर्गत काठमाडौँ, पोखरा आ दीपायल रहल अछि। एहि क्षेत्र में आब पेट्रोल के दाम 160 रुपया प्रति लीटर रहल अछि। आयल निगम अंतर्राष्ट्रीय बाजार में अपने कच्चा तेल खरीद नहीं करैत अछि। आईओसी से अपने सब चाहे जते सब प्रकारक प्रशोधित पेट्रोलियम पदार्थ खरीद करैत आयल जानकारी करौने अछि। एना क पेट्रोलियम किनने बाफत आईओसी हरेक महीना 15-15 दिन में आयल निगम के मूल्य पठबैत आयल अछि। आईओसी पठेने मूल्य अनुसारे अंतर्राष्ट्रीय बाजार से किनने कच्चा तेल के लागत में आधारित होइत अछि। लागत मूल्य में अपन प्रशोधन शुल्क लगायत अन्य खर्च सब जोड़ क आईओसी नेपाल के निमित बिक्री मूल्य तय करैत आयल अछि। एहि के बाद आयल निगम पेट्रोलियम आयात केने बापत सरकार के तीर पर भन्सार लगायत महसूल सब अपन प्रशासनिक खर्च ढुवानी आ डीलर कमीशन समेत जोड़ क उपभोक्ता मूल्य तय कयल जाइत अछि। एना क अपने सब किनल गेल पेट्रोल डीजल मट्टी तेल खाना बनाब एलपी गैस के दाम निर्धारण करैत आयल जानकारी कराओल गेल अछि। एहि प्रक्रिया में पेट्रोल के दाम तय होइत सबसे बड़का आधार कहल गेल आईओसी अंतर्राष्ट्रीय बाजार से किन्ने कच्चा तेल के दाम समेत रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लक उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सप्ताहव्यापी विवाह पंचमी आइ सब विधिवत शुरू भेल मुख्य प्रसंग सँ। जनकपुर धाम में सप्ताहव्यापी रूप में मनायल जायवला सीताराम विवाह पंचमी महोत्सव आइ सब विधिवत शुरू भेल अछि। त्रेतायुग में भगवान श्री राम आ आदर्श नारी सीता बीच विवाह भेल स्मरण में प्रत्येक वर्ष सप्ताहव्यापी रूप में विवाह पंचमी महोत्सव मनायल जाइत अछि। सीताराम विवाह पंचमी महोत्सव के पहिल दिन आइ नगर दर्शन कार्यक्रम रहल अछि। अहिना दोसर दिन सोम के फुलबारी लीला, तेसर दिन मंगल दिन धनुष यज्ञ, चारिम दिन बुध के तिलकोत्सव हैत। अहिना पाँचम दिन अगहन 20 गते मटकोर आ अगहन 21 गते राम सीता स्वयंवर संगी विवाह कार्यक्रम रहल अछि। अहिना महोत्सव के अंतिम दिन अगहन 22 गते राम कलेवा क अयोध्या से बारात के रूप में आयल साधु संत के विदाई केलाक बाद विवाह पंचमी महोत्सव विधिवत संपन्न हैत। विवाह पंचमी महोत्सव के भव्य रूप में संपन्न कर संबद्ध सबटा के जुट मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव आग्रह केलनि। हरेक वर्ष जेहन एहि वर्ष में विवाह पंचमी में सहभागी होब भारत के अयोध्या से प्रतीकात्मक रूप में बाराती आव कार्यक्रम रहल अछि। अहिना मुख्यमंत्री सतीश सिंह के साथे विश्व हिंदू परिषद के पदाधिकारी अयोध्या स्थित श्री राम मंदिर के पुजारी लगायत श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र के अगुआ के हाले अयोध्या के भ्रमण करैत विवाह पंचमी में शरीक होबाक लेल आमंत्रण केने छलथि। सिरहा में स्कॉर्पियो के टक्कर से सशस्त्र प्रहरी के प्रहरी नायब निरीक्षक सही के मृत्यु भेल अछि। नंबर नहीं खुजल स्कॉर्पियो के टक्कर से नेपाल भारत सीमा नजदीक के बरियारपट्टी एक कचनारी के भीतरी सड़क खंड में गश्ती में रहल सशस्त्र प्रहरी नायब निरीक्षक 48 वर्षक लक्ष्मण प्रसाद यादव के आइ भिनसर मृत्यु भेल अछि। भीतरी सड़क में आइ भिनसर 3 बजे के समय में जांच कर क्रम में स्कॉर्पियो टक्कर देने बाद यादव घायल भेल छलनि। घायल यादव के तत्काल इलाज करबाक लेल रामकुमार उमा प्रसाद स्मारक प्रादेशिक अस्पताल लहन लगायल गेल में अस्पताल द्वारा मृत्यु घोषणा कयल गेल प्रहरी जानकारी देने अछि। यादव बडहरी बेस कैंप के कार्यरत छलनि त जिला प्रहरी सिराहा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र पासवान नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो टक्कर द क भारत देश भगला से टक्कर देने गाड़ी के खोज तलाश अखन भ रहल जानकारी देलनि। सशस्त्र प्रहरी 7 नंबर गन सिराहा के प्रमुख एसपी नरेश भंडारी नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली के देख क भाग क्रम में स्कॉर्पियो टक्कर द क ओतऽ से भागल सूचना प्राप्त भेल जिक्र केलनि। ओ अखन धरि स्कॉर्पियो दारू बोकने छल सूचना एलो पर स्कॉर्पियो नहीं भेटला से यकीन कह नहीं सकब जिक्र केलथि। धनुषा के धनुषा धाम नगरपालिका के वडा नंबर 1 में शांतिपूर्ण निर्वाचन भ रहल अछि। 3टा मतदान स्थल आ 4टा मतदान केंद्र रहल एहि वार्ड में रवि दिन भिनसर 7 बजे से मतदान जारी रहल अछि। निमाबी मोंगराहा मतदान स्थल आ वडा नंबर 1 कार्यालय में एक एकटा मतदान केंद्र रहल अछि त ठाकुर प्रसाद स्मृति प्रतिष्ठान सामुदायिक भवन गोविंदपुर मतदानी में मतदान केंद्र क आ ख रहल अछि। नेपाली कांग्रेस वडा अध्यक्ष जीतल विश्वनाथ यादव के जेठ 21 गते 2000 माफ करब जेठ 31 गते 2081 में निधन भेलाक बाद वत चुनाव भ रहल अछि। वडा अध्यक्ष पद के लेल 20 गोटे उम्मेदवार चुनावी मैदान में रहल सहित एहि वार्ड में 3226 टा मतदाता रहल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल विभिन्न देश के लेल नियुक्त भेल राजदूत सबके शपथ ग्रहण करौने छनि। रवि दिन शीतल निवास में राष्ट्रपति पौडेल संयुक्त राज्य अमेरिका के लेल लोकदर्शन रेग्मी, संघीय गणतंत्र जर्मनी के लेल डाक्टर सेल रूपाखेती, सऊदी अरेबिया के अधिराज्य के लेल डाक्टर नरेश विक्रम ढकाल आ ऑस्ट्रेलिया के लेल चित्रलेखा यादव के शपथ ग्रहण कराओल गेल अछि। सरकार राजदूत में नियुक्त केने बाद संसदीय सुनवाई से अनुमोदन भेल राजदूत सबके राष्ट्रपति पौडेल किछ दिन पहिने ही नियुक्त केने छलनि। शपथ समारोह में परराष्ट्र मंत्री डाक्टर आरजू राणा देवा समेत उपस्थित रहल छलनि। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका में दुटा वडा अध्यक्ष के लेल मतदान जारी रहल अछि। नगरपालिका के वडा नंबर 1 आ 4 में वडा अध्यक्ष पद के लेल जारी रहल मतदान में दुनू वडा क अखन धरि 32% मतदान भेल निर्वाचन अधिकृत के कार्यालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। दुनू वार्ड के 3टा मतदान स्थल में पुरुष 693 आ महिला 694 क अखन धरि 1297 गोटे मतदान केने अछि। अखन धरि शांतिपूर्ण अवस्था में मतदान भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रहरी उपरीक्षक रणेन्द्र खतिवड़ा जानकारी देलनि। दुनू वार्ड में जमा मतदाता 3942 रहल अछि। सिंधुपाल्चोक 12 विसे नगरपालिका में 400 केवी क्षमता के सब स्टेशन निर्माण धमाधम भ रहल अछि। तमाकोसी तथा सुनकोसी नदी आ ई नदी सबके सहायक नदी समेत निर्माण होब लागल जलविद्युतीय आयोजना सबके बिजुली राष्ट्रीय प्रसारण प्रणाली में प्रवाह कर आ देश भीतर के प्रणाली के सिद्ध बनाव 12 विसे सब स्टेशन निर्माण शुरू कयल गेलै। एहि ठाम में 220, 132 केवी आ 132 11 केवी सब स्टेशन निर्माण संपन्न क उपकरण सबके परीक्षण संपन्न समेत कयल गेल अछि। गैस इंसुलेटेड प्रणाली GIS प्रविधि में आधारित 12 विसे सब स्टेशन के संपूर्ण उपकरण निर्माण स्थल में आपूर्ति भ चुकल अछि। पावर ट्रांसफार्मर राख सिविल संरचना के निर्माण संपन्न करैत जड़ान समेत भेल अछि। नियंत्रण कक्ष GIS के उपकरण राख भवन के सिविल संरचना निर्माणाधीन रहले त सिविल संरचना के निर्माण संपन्न भेलाक बाद उपकरण के जड़ान शुरू हैत। सब स्टेशन के समग्र निर्माण प्रगति 70% के हाराहारी में समेत देखल गेल अछि। सब स्टेशन निर्माण आब लागल जेठ भीतर संपन्न होब जेहन काज भ रहल स्रोत द्वारा जानकारी कराओल गेलै। उपप्रधान एवं शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह काठमाडौँ महानगर वडा नंबर 16 में पहुँच कर मतदान केने छथि। काठमाडौँ महानगरपालिका वडा नंबर 16 में रवि दिन भेल उपनिर्वाचन के क्रम में एहि क्षेत्र में मतदाता रहल सिंह मतदान केलनि। पकनाजाला स्थित युवक मावी मतदान केंद्र से ओ मतदान केलनि त मतदान बाद संचारकर्मी सब संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत लोकतंत्र के सुदृढ़ीकरण के लेल सबके उत्साहपूर्वक मतदान कर ऊपर ओ जोर देलनि। अहिले त राम्रै छ म्यानेजमेन्ट, बुथ म्यानेजमेन्ट यो सबै कुराहरु चाहिँ राम्रै लागेको छ र चाहिँ बढी से बढी मतदाताहरूले चाहिँ आफ्नो चाहिँ मताधिकार प्रयोग गरेर एउटा चाहिँ राम्रो वडा अध्यक्ष चयन गर्नुको लागि सबैले चाहिँ भोटिङ आफ्नो जुन अधिकार हो भोटिङ राइट त्यसलाई चाहिँ सदुपयोग गर्नुहोस् भन्ने चाहिँ म भन्न चाहिँ चाहन्छु त्यही। वडा नंबर 16 के अध्यक्ष मुकुंद रिजाल के निधन भेलाक बाद रिक्त रहल पद में उपनिर्वाचन भ रहल है। एहि वार्ड के वडा अध्यक्ष पद में कांग्रेस, एमाले, रासोपा आ स्वतंत्र सहित 18 गोटे उम्मीदवार रहल अछि। सहकारी ठगी के आरोप में रासोपा सभापति रवि लामिछाने संग रवि दिन समेत बयान लेल गेल अछि। सहकारी सरकारी वकील के कार्यालय काठमाडौँ में शुक्र दिन शुरू भेल बयान के रवि दिन समेत निरंतरता देल गेलै। काठमाडौँ काली माटी के स्वर्ण लक्ष्मी सहकारी के बचत अपचलन के आरोप में लामिछाने संग बयान लेल गेल सरकारी वकील कार्यालय काठमाडौँ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। बयान के लेल लामिछाने के पोखरा से बृहस्पति दिन काठमाडौँ आनल गेल छल। सभापति लामिछाने के बयान समाप्त भेला के बाद पुनः पोखरा पठाव तैयारी प्रहरी के रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आई रवि दिन सोन चांदी के दाम घटल अछि। ऐसा पहिने प्रतिदिन शुक्र के तोला 1600 रुपया से बढ़ल सोन के दाम आई प्रति तोला 400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापाबार सोना प्रति तोला 1,50,500 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन छापाबार सोन प्रति तोला 1,50,900 रुपया में कारोबार भेल छल। संगे आई रवि दिन चांदी के दाम घटल अछि। आई चांदी के दाम प्रति तोला 1840 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन चांदी प्रति तोला 1845 रुपया में कारोबार भेल छल। सरकार पेट्रोल के दाम बढ़ौने अछि। नेपाल आयल निगम एकटा विज्ञप्ति जारी करैत रवि दिन भिनसर 1 बजे से लागू भेल जेहन पेट्रोल के दाम लीटर के 1 रुपया से बढ़ायल गेल जानकारी करौने अछि। भारतीय आयल कारपोरेशन आईओसी पठेने मूल्य सूची अनुसार निगम नया दाम तोकने है। निगम तय केने नया दाम देश भर के विभिन्न ठाउँ अनुसार लागू कयल गेल अछि। निगम पेट्रोलियम पदार्थ के दाम के लेल ठाउँ सबके 3 वर्ग विभाजन केने है। पहिल वर्ग में 4 अली, विराटनगर, वीरगंज, जनकपुर, अमलेखगंज, भलवारी, नेपालगंज आ धनगढ़ी क्षेत्र रहल अछि। एहि क्षेत्र में आप पेट्रोल के दाम 157 रुपया 50 पैसा प्रति लीटर रहल है। अहिना दोसर वर्ग में सुर्खेत आ दांग रहल है। एहि क्षेत्र में पेट्रोल के दाम 159 रुपया प्रति लीटर रहल है। तब तेसर वर्ग अंतर्गत काठमाडौँ, पोखरा आ दीपायल रहल अछि। एहि क्षेत्र में आप पेट्रोल के दाम 160 रुपया प्रति लीटर रहल अछि। आयल निगम अंतर्राष्ट्रीय बाजार में अपने कच्चा तेल खरीद नहीं करैत अछि। आईओसी से अपने सब चाहे जते सब प्रकारक प्रशोधित पेट्रोलियम पदार्थ खरीद करे त्यार जानकारी करौने अछि। एना क पेट्रोलियम किनने बाफत आईओसी हरेक महीना 15-15 दिन में आयल निगम के मूल्य पठबैत अछि। आईओसी पठेने मूल्य अनुसारे अंतर्राष्ट्रीय बाजार से किनने कच्चा तेल के लागत में आधारित होइत अछि। लागत मूल्य में अपन प्रशोधन शुल्क लगायत अन्य खर्च सब जोड़ क आईओसी नेपाल के निमित बिक्री मूल्य तय करैत अछि। एहि के बाद आयल निगम पेट्रोलियम आयात केने बाफत सरकार के तीर पर भन्सार लगायत महसूल सब अपन प्रशासनिक खर्च, ढुवानी आ डीलर कमीशन समेत जोड़ क उपभोक्ता मूल्य तय कयल जाइत अछि। एना क अपने सब किनल गेल पेट्रोल, डीजल, मट्टी तेल, खाना बनाब एलपी गैस के दाम निर्धारण करे त्यार जानकारी कराओल गेल अछि। एहि प्रक्रिया में पेट्रोल के दाम तय होइत सबसे बड़का आधार कहल गेल आईओसी अंतर्राष्ट्रीय बाजार से किन्ने कच्चा तेल के दाम समेत रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लक उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सप्ताहव्यापी विवाह पंचमी आई सब विधिवत शुरू भेल मुख्य प्रसंग सँ। जनकपुर धाम में सप्ताहव्यापी रूप में मनायल जाय वाला सीताराम विवाह पंचमी महोत्सव आई सब विधिवत शुरू भेल अछि। त्रेतायुग में भगवान श्री राम आ आदर्श नारी सीता बीच विवाह भेल स्मरण में प्रत्येक वर्ष सप्ताहव्यापी रूप में विवाह पंचमी महोत्सव मनायल जाइत अछि। सीताराम विवाह पंचमी महोत्सव के पहिल दिन आइ नगर दर्शन कार्यक्रम रहल। अहिना दोसर दिन सोम के फुलबारी लीला, तेसर दिन मंगल दिन धनुष यज्ञ, चारिम दिन बुध के तिलोकोत्सव हैत। अहिना पाँचम दिन अगहन 20 गते मटकोर आ अगहन 21 गते राम सीता स्वयंवर संगी विवाह कार्यक्रम रहल अछि। अहिना महोत्सव के अंतिम दिन अगहन 22 गते राम कलेवा क अयोध्या से बारात के रूप में आयल साधु संत के विदाई केलाक बाद विवाह पंचमी महोत्सव विधिवत संपन्न हैत। विवाह पंचमी महोत्सव के भव्य रूप में संपन्न कर संबद्ध सबटा के जुट मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव आग्रह केलनि। हरेक वर्ष जेहन एहि वर्ष में विवाह पंचमी में सहभागी होब भारत के अयोध्या से प्रतीकात्मक रूप में बाराती आव कार्यक्रम रहल अछि। अहिना मुख्यमंत्री सतीश सिंह के साथे विश्व हिंदू परिषद के पदाधिकारी अयोध्या स्थित श्री राम मंदिर के पुजारी लगायत श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र के अगुआ के हाले अयोध्या के भ्रमण करैत विवाह पंचमी में शरीक होबाक लेल आमंत्रण केने छलथि। सिरहा में स्कॉर्पियो के टक्कर से सशस्त्र प्रहरी के प्रहरी नायब निरीक्षक सही के मृत्यु भेल अछि। नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो के टक्कर से नेपाल भारत सीमा नजदीक के बरियारपट्टी एक कचनारी के भीतरी सड़क खंड में गश्ती में रहल सशस्त्र प्रहरी नायब निरीक्षक 48 वर्षक लक्ष्मण प्रसाद यादव के आइ भिनसर मृत्यु भेल अछि। भीतरी सड़क में आइ भिनसर 3 बजे के समय में जांच कर क्रम में स्कॉर्पियो टक्कर देने बाद यादव घायल भेल छलनि। घायल यादव के तत्काल इलाज करबाक लेल रामकुमार उमा प्रसाद स्मारक प्रादेशिक अस्पताल लहन लगायल गेल में अस्पताल द्वारा मृत्यु घोषणा कयल गेल प्रहरी जानकारी देने अछि। यादव बडहरी बेस कैंप के कार्यरत छलनि त जिला प्रहरी सिराहा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र पासवान नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो टक्कर द क भारत देश भगला से टक्कर देने गाड़ी के खोज तलाश अखन भ रहल जानकारी देलनि। सशस्त्र प्रहरी 7 नंबर गन सिराहा के प्रमुख एसपी नरेश भंडारी नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली के देख क भाग क्रम में स्कॉर्पियो टक्कर द क ओतऽ से भागल सूचना प्राप्त भेल जिक्र केलनि। ओ अखन धरि स्कॉर्पियो दारू बोकने छल सूचना एलो पर स्कॉर्पियो नहीं भेटला से यकीन कह नहीं सकब जिक्र केलथि। धनुषा के धनुषाधाम नगरपालिका के वडा नंबर 1 में शांतिपूर्ण निर्वाचन भ रहल अछि। 3टा मतदान स्थल आ 4टा मतदान केंद्र रहल एहि वार्ड में रवि दिन भिनसर 7 बजे से मतदान जारी रहल अछि। निमाबी मोंगराहा मतदान स्थल आ वडा नंबर 1 कार्यालय में एक एकटा मतदान केंद्र रहल अछि त ठाकुर प्रसाद स्मृति प्रतिष्ठान सामुदायिक भवन गोविंदपुर मतदानी में मतदान केंद्र क आ ख रहल अछि। नेपाली कांग्रेस वडा अध्यक्ष जीतल विश्वनाथ यादव के जेठ 21 गते जेठ 31 गते 2081 में निधन भेलाक बाद ओतऽ चुनाव भ रहल अछि। वडा अध्यक्ष पद के लेल 20 गोटे उम्मीदवार चुनावी मैदान में रहल सहित एहि वार्ड में 3226 टा मतदाता रहल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल विभिन्न देश के लेल नियुक्त भेल राजदूत सबके शपथ ग्रहण करौने छनि। रवि दिन शीतल निवास में राष्ट्रपति पौडेल संयुक्त राज्य अमेरिका के लेल लोकदर्शन रेग्मी, संघीय गणतंत्र जर्मनी के लेल डाक्टर सेल रूपाखेती, सऊदी अरेबिया के अधिराज्य के लेल डाक्टर नरेश विक्रम ढकाल आ ऑस्ट्रेलिया के लेल चित्रलेखा यादव के शपथ ग्रहण कराओल गेल अछि। सरकार राजदूत में नियुक्त केने बाद संसदीय सुनवाई से अनुमोदन भेल राजदूत सबके राष्ट्रपति पौडेल किछ दिन पहिने ही नियुक्त केने छलनि। शपथ समारोह में परराष्ट्र मंत्री डाक्टर आरजू राणा देवा समेत उपस्थित रहल छलनि। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका में 2टा वडा अध्यक्ष के लेल मतदान जारी रहल अछि। नगरपालिका के वडा नंबर 1 आ 4 में वडा अध्यक्ष पद के लेल जारी रहल मतदान में दुनू वडा क अखन धरि 32% मतदान भेल निर्वाचन अधिकृत के कार्यालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। दुनू वार्ड के 3टा मतदान स्थल में पुरुष 693 आ महिला 694 क अखन धरि 1200 97 गोटे मतदान केने अछि। अखन धरि शान्तिपूर्ण अवस्थामे मतदान भेल जिल्ला प्रहरी कार्यालय सप्तरीके प्रहरी उपरीक्षक रणेन्द्र खतिवडा जानकारी देलनि। दुनू वार्डमे जम्मा मतदाता 3942 रहल अछि। सिन्धुपाल्चोकी 12 नगरपालिकामे 400 केवी क्षमताके सब स्टेशन निर्माण धमाधम भ रहल अछि। तमाकोशी तथा सुनकोशी नदी आ ई नदी सबके सहायक नदी सबमे निर्माण होब लागल जलविद्युतीय आयोजना सबके बिजुली राष्ट्रिय प्रसारण प्रणालीमे प्रवाह कर आ देश भितरके प्रणालीके सिद्ध बनाब 12 सब स्टेशन निर्माण सुरु कयल गेलै। एहि ठाउँमे 220, 132 केवी आ 132 11 केवी सब स्टेशन निर्माण सम्पन्न क उपकरण सबके परीक्षण सम्पन्न समेत कयल गेल अछि। गैस इंसुलेटेड प्रणाली GIS प्रविधि में आधारित 12 सब स्टेशन के सम्पूर्ण उपकरण निर्माण स्थल में आपूर्ति भ चुकल अछि। पावर ट्रांसफार्मर राखल सिभिल संरचना के निर्माण सम्पन्न करैत जड़ान समेत भेल अछि। नियंत्रण कक्ष GIS के उपकरण राख भवन के सिभिल संरचना निर्माणाधीन रहलै त सिभिल संरचना के निर्माण सम्पन्न भेलाक बाद उपकरण के जड़ान सुरु हैत। सब स्टेशन के समग्र निर्माण प्रगति 70% के हाराहारी में समेत देखल गेल अछि। सब स्टेशन निर्माण आब लागल जेठ भीतर सम्पन्न होब जेहन काज भ रहल स्रोत द्वारा जानकारी कराओल गेलै। उपप्रधान एवं शहरी विकास मन्त्री प्रकाश मान सिंह काठमाडौँ महानगर वडा नम्बर 16 में पहुँच क मतदान केने छथि। काठमाडौँ महानगरपालिका वडा नम्बर 16 में रवि दिन भेल उपनिर्वाचन के क्रम में एहि क्षेत्र में मतदाता रहल सिंह मतदान केलनि। पकनाजाला स्थित युवक मावि मतदान केन्द्र से ओ मतदान केलनि त मतदान बाद संचारकर्मी सब संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत लोकतंत्र के सिद्धिकरण के लेल सबके उत्साहपूर्वक मतदान कर ऊपर ओ जोर देलनि। अहिले त राम्रै छ म्यानेजमेन्ट, बुथ म्यानेजमेन्ट यो सबै कुराहरु चाहिँ राम्रै लागेको छ र चाहिँ बढी से बढी मतदाताहरुले चाहिँ आफ्नो चाहिँ मताधिकार प्रयोग गरेर एउटा चाहिँ राम्रो वडा अध्यक्ष चयन गर्नको लागि सबैले चाहिँ भोटिङ आफ्नो जुन अधिकार हो भोटिङ राइट त्यसलाई चाहिँ सदुपयोग गर्नुहोस् भन्ने चाहिँ म भन्न चाहिँ चाहन्छु त्यही। वडा नम्बर 16 के अध्यक्ष मुकुन्द रिजाल के निधन भेलाक बाद रिक्त रहल पद में उपनिर्वाचन भ रहल है। एहि वार्ड के वडा अध्यक्ष पद में कांग्रेस, एमाले, रासोपा आ स्वतंत्र सहित 18 गोटे उम्मेदवार रहल अछि। सहकारी ठगी के आरोप में रासोपा सभापति रवि लामिछाने संग रवि दिन समेत बयान लेल गेल अछि। सरकारी वकील के कार्यालय काठमाडौँ में शुक्र दिन शुरू भेल बयान के रवि दिन समेत निरंतरता देल गेलै। काठमाडौँ काली माटी के स्वर्ण लक्ष्मी सहकारी के बचत अपचलन के आरोप में लामिछाने संग बयान लेल गेल सरकारी वकील कार्यालय काठमाडौँ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। बयान के लेल लामिछाने के पोखरा से बृहस्पति दिन काठमाडौँ आनल गेल छल। सभापति लामिछाने के बयान समाप्त भेलाक बाद पुनः पोखरा पठाव तैयारी प्रहरी के रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आई रवि दिन सोन चांदी के दाम घटल अछि। ऐसे पहिने प्रतिदिन शुक्र के तोला 1600 रुपया से बढ़ल सोन के दाम आई प्रति तोला 400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापाबार सोना प्रति तोला 1,50,500 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन छापाबार सोन प्रति तोला 1,50,900 रुपया में कारोबार भेल छल। संगे आई रवि दिन चांदी के दाम घटल अछि। आई चांदी के दाम प्रति तोला 1840 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन चांदी प्रति तोला 1845 रुपया में कारोबार भेल छल। सरकार पेट्रोल के दाम बढ़ौने अछि। नेपाल आयल निगम एकटा विज्ञप्ति जारी करैत रवि दिन भिनसर 1 बजे से लागू भेल जेहन पेट्रोल के दाम लीटर के 1 रुपैया से बढ़ायल गेल जानकारी करौने अछि। भारतीय आयल कारपोरेशन आईओसी पठेने मूल्य सूची अनुसार निगम नया दाम तोकने है। निगम तय केने नया दाम देश भर के विभिन्न ठाउँ अनुसार लागू कयल गेल अछि। निगम पेट्रोलियम पदार्थ के दाम के लेल ठाउँ सबके 3 वर्ग विभाजन केने है। पहिल वर्ग में 4 अली, विराटनगर, वीरगंज, जनकपुर, अमलेखगंज, भलवारी, नेपालगंज आ धनगढ़ी क्षेत्र रहल अछि। एहि क्षेत्र में आब पेट्रोल के दाम 157 रुपैया 50 पैसा प्रति लीटर रहल है। अहिना दोसर वर्ग में सुर्खेत आ दांग रहल है। एहि क्षेत्र में पेट्रोल के दाम 159 रुपैया प्रति लीटर रहल है। तब तेसर वर्ग अंतर्गत काठमाडौँ, पोखरा आ दीपायल रहल अछि। एहि क्षेत्र में आब पेट्रोल के दाम 160 रुपैया प्रति लीटर रहल अछि। आयल निगम अंतर्राष्ट्रीय बाजार में अपने कच्चा तेल खरीद नहीं करैत अछि। आईओसी से अपने सब चाहे जते सब प्रकारक प्रशोधित पेट्रोलियम पदार्थ खरीद करे त्यार जानकारी करौनी अछि। एना क पेट्रोलियम किनने बाफत आईओसी हरेक महीना 15-15 दिन में आयल निगम के मूल्य पठबैत आयल अछि। आईओसी पठेने मूल्य अनुसारे अंतर्राष्ट्रीय बाजार से किनने कच्चा तेल के लागत में आधारित होइत अछि। लागत मूल्य में अपन प्रशोधन शुल्क लगायत अन्य खर्च सब जोड़ क आईओसी नेपाल के निमित बिक्री मूल्य तय करैत आयल अछि। एहि के बाद आयल निगम पेट्रोलियम आयात केने बाफत सरकार के तीर पर भन्सार लगायत महसूल सब अपन प्रशासनिक खर्च, ढुवानी आ डीलर कमीशन समेत जोड़ क उपभोक्ता मूल्य तय कयल जाइत अछि। एना क अपने सब किनल गेल पेट्रोल, डीजल, मट्टी तेल, खाना बनाब एलपी गैस के दाम निर्धारण करे त्याल जानकारी कराओल गेल अछि। एहि प्रक्रिया में पेट्रोल के दाम तय होइत सबसे बड़का आधार कहल गेल आईओसी अंतर्राष्ट्रीय बाजार से किन्ने कच्चा तेल के दाम समेत रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लक उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सप्ताहव्यापी विवाह पंचमी आइ सब विधिवत शुरू भेल मुख्य प्रसंग। जनकपुर धाम में सप्ताहव्यापी रूप में मनायल जायवाला सीताराम विवाह पंचमी महोत्सव आइ सब विधिवत शुरू भेल अछि। त्रेतायुग में भगवान श्री राम आ आदर्श नारी सीता बीच विवाह भेल स्मरण में प्रत्येक वर्ष सप्ताहव्यापी रूप में विवाह पंचमी महोत्सव मनायल जाइत अछि। सीताराम विवाह पंचमी महोत्सव के पहिल दिन आइ नगर दर्शन कार्यक्रम रहल है। अहिना दोसर दिन सोम के फुलबारी लीला, तेसर दिन मंगल दिन धनुष यज्ञ, चारिम दिन बुध के तिलकोत्सव हैत। अहिना पाँचम दिन अगहन 20 गते मटकोर आ अगहन 21 गते राम सीता स्वयंवर संगी विवाह कार्यक्रम रहल अछि। अहिना महोत्सव के अंतिम दिन अगहन 22 गते राम कलेवा क अयोध्या से बारात के रूप में आयल साधु संत के विदाई केलाक बाद विवाह पंचमी महोत्सव विधिवत संपन्न हैत। विवाह पंचमी महोत्सव के भव्य रूप में संपन्न कर संबद्ध सबटा के जुट मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव आग्रह केलनि। हरेक वर्ष जेहन एहि वर्ष में विवाह पंचमी में सहभागी होब भारत के अयोध्या से प्रतीकात्मक रूप में बाराती आवक कार्यक्रम रहल अछि। अहिना मुख्यमंत्री सतीश सिंह के साथे विश्व हिंदू परिषद के पदाधिकारी अयोध्या स्थित श्री राम मंदिर के पुजारी लगायत श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र के अगुआ के हाले अयोध्या के भ्रमण करैत विवाह पंचमी में शरीक होबाक लेल आमंत्रण केने छलथि। सिरहा में स्कॉर्पियो के टक्कर से सशस्त्र प्रहरी के प्रहरी नायब निरीक्षक सही के मृत्यु भेल अछि। नंबर नहीं खुजल स्कॉर्पियो के टक्कर से नेपाल भारत सीमा नजदीक के बरियारपट्टी एक कचनारी के भीतरी सड़क खंड में गश्ती में रहल सशस्त्र प्रहरी नायब निरीक्षक 48 वर्षक लक्ष्मण प्रसाद यादव के आइ भिनसर मृत्यु भेल अछि। भित्री सड़क में आइ भिनसर 3 बजे के समय में जांच कर क्रम में स्कॉर्पियो टक्कर देने बाद यादव घायल भेल छलनि। घायल यादव के तत्काल इलाज करबाक लेल रामकुमार उमा प्रसाद स्मारक प्रादेशिक अस्पताल लहन लगायल गेल में अस्पताल द्वारा मृत घोषणा कयल गेल प्रहरी जानकारी देने अछि। यादव बडहरी बेस कैंप के कार्यरत छलनि त जिला प्रहरी सिराहा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र पासवान नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो टक्कर द क भारत देश भगला से टक्कर देने गाड़ी के खोज तलाश अखन भ रहल जानकारी देलनि। सशस्त्र प्रहरी 7 नंबर गन सिराहा के प्रमुख एसपी नरेश भंडारी नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली के देख क भाग क्रम में स्कॉर्पियो टक्कर द क ओतऽ से भागल सूचना प्राप्त भेल जिक्र केलनि। ओ अखन धरि स्कॉर्पियो दारू बोकने छल सूचना एलो पर स्कॉर्पियो नहीं भेटला से यकीन कह नहीं सकब जिक्र केलथि। धनुषा के धनुषाधाम नगरपालिका के वडा नंबर 1 में शांतिपूर्ण निर्वाचन भ रहल अछि। 3टा मतदान स्थल आ 4टा मतदान केंद्र रहल एहि वार्ड में रवि दिन भिनसर 7 बजे से मतदान जारी रहल है। निमाबी मोंगराहा मतदान स्थल आ वडा नंबर 1 कार्यालय में एक एकटा मतदान केंद्र रहल अछि त ठाकुर प्रसाद स्मृति प्रतिष्ठान सामुदायिक भवन गोविंदपुर मतदानी में मतदान केंद्र क आ ख रहल अछि। नेपाली कांग्रेस वडा अध्यक्ष जीतल विश्वनाथ यादव के जेठ 21 गते जेठ 31 गते 2081 में निधन भेलाक बाद ओतऽ चुनाव भ रहल अछि। वडा अध्यक्ष पद के लेल 20 गोटे उम्मीदवार चुनावी मैदान में रहल सहित एहि वार्ड में 3226 टा मतदाता रहल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल विभिन्न देश के लेल नियुक्त भेल राजदूत सबके शपथ ग्रहण करौने छनि। रवि दिन शीतल निवास में राष्ट्रपति पौडेल संयुक्त राज्य अमेरिका के लेल लोकदर्शन रेग्मी, संघीय गणतंत्र जर्मनी के लेल डाक्टर सेल रूपाखेती, सऊदी अरेबिया के अधिराज्य के लेल डाक्टर नरेश विक्रम ढकाल आ ऑस्ट्रेलिया के लेल चित्रलेखा यादव के शपथ ग्रहण कराओल गेल अछि। सरकार राजदूत में नियुक्त केने बाद संसदीय सुनवाई से अनुमोदन भेल राजदूत सबके राष्ट्रपति पौडेल किछ दिन पहिने ही नियुक्त केने छलनि। शपथ समारोह में परराष्ट्र मंत्री डाक्टर आरजू राणा देवा समेत उपस्थित रहल छलनि। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका में 2टा वडा अध्यक्ष के लेल मतदान जारी रहल अछि। नगरपालिका के वडा नंबर 1 आ 4 में वडा अध्यक्ष पद के लेल जारी रहल मतदान में दुनू वडा क अखन धरि 32% मतदान भेल निर्वाचन अधिकृत के कार्यालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। दुनू वार्ड के 3टा मतदान स्थल में पुरुष 693 आ महिला 694 क अखन धरि 1297 गोटे मतदान केने अछि। अखन धरि शांतिपूर्ण अवस्था में मतदान भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रहरी उपरीक्षक रणेन्द्र खतिवड़ा जानकारी देलनि। दुनू वार्ड में जमा मतदाता 3942 रहल अछि। सिंधुपाल्चोक 12 नगरपालिका में 400 केवी क्षमता के सब स्टेशन निर्माण धमाधम भ रहल अछि। तमाकोसी तथा सुनकोसी नदी आ ई नदी सबके सहायक नदी सब में निर्माण होब लागल जल विद्युतीय आयोजना सबके बिजली राष्ट्रीय प्रसारण प्रणाली में प्रवाह कर आ देश भीतर के प्रणाली के सिद्ध बनाव 12 सब स्टेशन निर्माण शुरू कयल गेलै। एहि ठाम में 220, 132 केवी आ 132 11 केवी सब स्टेशन निर्माण संपन्न क उपकरण सबके परीक्षण संपन्न समेत कयल गेल अछि। गैस इंसुलेटेड प्रणाली GIS प्रविधि में आधारित 12 सब स्टेशन के संपूर्ण उपकरण निर्माण स्थल में आपूर्ति भ चुकल अछि। पावर ट्रांसफार्मर राख सिविल संरचना के निर्माण संपन्न करैत जड़ान समेत भेल अछि। नियंत्रण कक्ष GIS के उपकरण राख भवन के सिविल संरचना निर्माणाधीन रहलै त सिविल संरचना के निर्माण संपन्न भेलाक बाद उपकरण के जड़ान शुरू हैत। सब स्टेशन के समग्र निर्माण प्रगति 70% के हाराहारी में समेत देखल गेल अछि। सब स्टेशन निर्माण आब लागल जेठ भीतर संपन्न होब जेहन काज भ रहल स्रोत द्वारा जानकारी कराओल गेलै। उपप्रधान एवं शहरी विकास मन्त्री प्रकाश मान सिंह काठमाडौँ महानगर वडा नम्बर 16 में पहुँच कर मतदान केने छथि। काठमाडौँ महानगरपालिका वडा नम्बर 16 में रवि दिन भेल उपनिर्वाचन के क्रम में एहि क्षेत्र में मतदाता रहल सिंह मतदान केलनि। पकनाजाला स्थित युवक मावि मतदान केन्द्र से ओ मतदान केलनि त मतदान बाद संचारकर्मी सब संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत लोकतंत्र के सुदृढ़ीकरण के लेल सबके उत्साहपूर्वक मतदान कर ऊपर ओ जोर देलनि। अहिले त राम्रै छ म्यानेजमेन्ट, बुथ म्यानेजमेन्ट यो सबै कुराहरु चाहिँ राम्रै लागेको छ र चाहिँ बढी से बढी मतदाताहरूले चाहिँ आफ्नो चाहिँ मताधिकार प्रयोग गरेर एउटा चाहिँ राम्रो वडा अध्यक्ष चयन गर्नुको लागि सबैले चाहिँ भोटिङ आफ्नो जुन अधिकार हो भोटिङ राइट त्यसलाई चाहिँ सदुपयोग गर्नुहोस् भन्ने चाहिँ म भन्न चाहिँ चाहन्छु त्यही। वडा नम्बर 16 के अध्यक्ष मुकुन्द रिजाल के निधन भेलाक बाद रिक्त रहल पद में उपनिर्वाचन भ रहल है। एहि वार्ड के वडा अध्यक्ष पद में कांग्रेस, एमाले, रासोपा आ स्वतंत्र सहित 18 गोटे उम्मीदवार रहल अछि। सहकारी ठगी के आरोप में रासोपा सभापति रवि लामिछाने संग रवि दिन समेत बयान लेल गेल अछि। सरकारी वकील के कार्यालय काठमाडौँ में शुक्र दिन शुरू भेल बयान के रवि दिन समेत निरंतरता देल गेलै। काठमाडौँ काली माटी के स्वर्ण लक्ष्मी सहकारी के बचत अपचलन के आरोप में लामिछाने संग बयान लेल गेल सरकारी वकील कार्यालय काठमाडौँ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। बयान के लेल लामिछाने के पोखरा से बृहस्पति दिन काठमाडौँ आनल गेल छल। सभापति लामिछाने के बयान समाप्त भेलाक बाद पुनः पोखरा पठाब तैयारी प्रहरी के रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में आई रवि दिन सोन चांदी के दाम घटल अछि। ऐसे पहले प्रतिदिन शुक्र के तोला 1600 रुपया से बढ़ल सोन के दाम आई प्रति तोला 400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापाबार सोना प्रति तोला 1,50,500 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन छापाबार सोन प्रति तोला 1,50,900 रुपया में कारोबार भेल छल। संगे आई रवि दिन चांदी के दाम घटल अछि। आई चांदी के दाम प्रति तोला 1840 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन चांदी प्रति तोला 1845 रुपया में कारोबार भेल छल। सरकार पेट्रोल के दाम बढ़ौने अछि। नेपाल आयल निगम एकटा विज्ञप्ति जारी करैत रवि दिन भिनसर 1 बजे से लागू भेल जेहन पेट्रोल के दाम लीटर के 1 रुपया से बढ़ायल गेल जानकारी करौने अछि। भारतीय आयल कारपोरेशन आईओसी पठेने मूल्य सूची अनुसार निगम नया दाम तोकने है। निगम तय केने नया दाम देशभर के विभिन्न ठाउँ अनुसार लागू कयल गेल अछि। निगम पेट्रोलियम पदार्थ के दाम के लेल ठाउँ सबके 3 वर्ग विभाजन केने है। पहिल वर्ग में 4 अली, विराटनगर, वीरगंज, जनकपुर, अमलेखगंज, भलवारी, नेपालगंज आ धनगढ़ी क्षेत्र रहल अछि। एहि क्षेत्र में आप पेट्रोल के दाम 157 रुपया 50 पैसा प्रति लीटर रहल है। अहिना दोसर वर्ग में सुर्खेत आ दांग रहल है। एहि क्षेत्र में पेट्रोल के दाम 159 रुपया प्रति लीटर रहल है। तब तेसर वर्ग अंतर्गत काठमाडौँ, पोखरा आ दीपायल रहल अछि। एहि क्षेत्र में आप पेट्रोल के दाम 160 रुपया प्रति लीटर रहल अछि। आयल निगम अंतर्राष्ट्रीय बाजार में अपने कच्चा तेल खरीद नहीं करैत अछि। आईओसी से अपने सब चाहे जते सब प्रकारक प्रशोधित पेट्रोलियम पदार्थ खरीद करैत आयल जानकारी करौने अछि। एना क पेट्रोलियम किनने बाफत आईओसी हरेक महीना 15-15 दिन में आयल निगम के मूल्य पठबैत आयल अछि। आईओसी पठेने मूल्य अनुसारे अंतर्राष्ट्रीय बाजार से किनने कच्चा तेल के लागत में आधारित होइत अछि। लागत मूल्य में अपन प्रशोधन शुल्क लगायत अन्य खर्च सब जोड़ के आईओसी नेपाल के निमित्त बिक्री मूल्य तय करैत आयल अछि। एहि के बाद आयल निगम पेट्रोलियम आयात केने बापत सरकार के तीर पर भन्सार लगायत महसूल सब अपन प्रशासनिक खर्च ढुवानी आ डीलर कमीशन समेत जोड़ के उपभोक्ता मूल्य तय कयल जाइत अछि। एना क अपने सब किनल गेल पेट्रोल डीजल मट्टी तेल खाना बनाब एलपी गैस के दाम निर्धारण करैत आयल जानकारी कराओल गेल अछि। एहि प्रक्रिया में पेट्रोल के दाम तय होइत सबसे बड़का आधार कहल गेल आईओसी अंतर्राष्ट्रीय बाजार से किन्ने कच्चा तेल के दाम समेत रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लक उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सप्ताहव्यापी विवाह पंचमी आइ सब विधिवत शुरू भेल। मुख्य प्रसंग जनकपुर धाम में सप्ताहव्यापी रूप में मनायल जायवाला सीताराम विवाह पंचमी महोत्सव आइ सब विधिवत शुरू भेल अछि। त्रेतायुग में भगवान श्री राम आ आदर्श नारी सीता बीच विवाह भेल स्मरण में प्रत्येक वर्ष सप्ताहव्यापी रूप में विवाह पंचमी महोत्सव मनायल जाइत अछि। सीताराम विवाह पंचमी महोत्सव के पहिल दिन आइ नगर दर्शन कार्यक्रम रहल अछि। अहिना दोसर दिन सोम के फुलबारी लीला, तेसर दिन मंगल दिन धनुष यज्ञ, चारिम दिन बुध के तिलकोत्सव हैत। अहिना पाँचम दिन अगहन 20 गते मटकोर आ अगहन 21 गते राम सीता स्वयंवर संगी विवाह कार्यक्रम रहल अछि। अहिना महोत्सव के अंतिम दिन अगहन 22 गते राम कलेवा क अयोध्या से बारात के रूप में आयल साधु संत के विदाई केलाक बाद विवाह पंचमी महोत्सव विधिवत संपन्न हैत। विवाह पंचमी महोत्सव के भव्य रूप में संपन्न कर संबद्ध सबटा के जुट मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव आग्रह केलनि। हरेक वर्ष जेहन एहि वर्ष समेत विवाह पंचमी में सहभागी होब भारत के अयोध्या से प्रतीकात्मक रूप में बाराती आवक कार्यक्रम रहल अछि। अहिना मुख्यमंत्री सतीश सिंह के साथे विश्व हिंदू परिषद के पदाधिकारी अयोध्या स्थित श्री राम मंदिर के पुजारी लगायत श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र के अगुआ के हाले अयोध्या के भ्रमण करैत विवाह पंचमी में शरीक होबाक लेल आमंत्रण केने छलथि। सिरहा में स्कॉर्पियो के टक्कर से सशस्त्र प्रहरी के प्रहरी नायब निरीक्षक सही के मृत्यु भेल अछि। नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो के टक्कर से नेपाल भारत सीमा नजदीक के बरियारपट्टी एक कचनारी के भीतरी सड़क खंड में गश्ती में रहल सशस्त्र प्रहरी नायब निरीक्षक 48 वर्षक लक्ष्मण प्रसाद यादव के आइ भिनसर मृत्यु भेल अछि। भीतरी सड़क में आइ भिनसर 3 बजे के समय में जांच कर क्रम में स्कॉर्पियो टक्कर देने बाद यादव घायल भेल छलनि। घायल यादव के तत्काल इलाज करबाक लेल रामकुमार उमा प्रसाद स्मारक प्रादेशिक अस्पताल लहन लगायल गेल में अस्पताल द्वारा मृत घोषणा कयल गेल प्रहरी जानकारी देने अछि। यादव बडहरी बेस कैंप के कार्यरत छलनि त जिला प्रहरी सिराहा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र पासवान नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो टक्कर द क भारत देश भगला से टक्कर देने गाड़ी के खोज तलाश अखन भ रहल जानकारी देलनि। सशस्त्र प्रहरी 7 नंबर गन सिराहा के प्रमुख एसपी नरेश भंडारी नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली के देख क भाग क्रम में स्कॉर्पियो टक्कर द क ओतऽ से भागल सूचना प्राप्त भेल जिक्र केलनि। ओ अखन धरि स्कॉर्पियो दारू बोकने छल सूचना एलो पर स्कॉर्पियो नहीं भेटला से यकीन कह नहीं सकब जिक्र केलथि। धनुषा के धनुषा धाम नगरपालिका के वडा नंबर 1 में शांतिपूर्ण निर्वाचन भ रहल अछि। 3टा मतदान स्थल आ 4टा मतदान केंद्र रहल एहि वार्ड में रवि दिन भिनसर 7 बजे से मतदान जारी रहल अछि। निमाबी मोंगराहा मतदान स्थल आ वडा नंबर 1 कार्यालय में एक एकटा मतदान केंद्र रहल अछि त ठाकुर प्रसाद स्मृति प्रतिष्ठान सामुदायिक भवन गोविंदपुर मतदानी में मतदान केंद्र क आ ख रहल अछि। नेपाली कांग्रेस वडा अध्यक्ष जीतल विश्वनाथ यादव के जेठ 21 गते 2000 माफ करब जेठ 31 गते 2081 में निधन भेलाक बाद वत चुनाव भ रहल अछि। वडा अध्यक्ष पद के लेल 20 गोटे उम्मेदवार चुनावी मैदान में रहल सहित एहि वार्ड में 3226 टा मतदाता रहल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल विभिन्न देश के लेल नियुक्त भेल राजदूत सबके शपथ ग्रहण करौने छनि। रविदिन शीतल निवास में राष्ट्रपति पौडेल संयुक्त राज्य अमेरिका के लेल लोकदर्शन रेग्मी, संघीय गणतंत्र जर्मनी के लेल डाक्टर सेल रूपाखेती, सऊदी अरेबिया के अधिराज्य के लेल डाक्टर नरेश विक्रम ढकाल आ ऑस्ट्रेलिया के लेल चित्रलेखा यादव के शपथ ग्रहण कराओल गेल अछि। सरकार राजदूत में नियुक्त केने बाद संसदीय सुनवाई से अनुमोदन भेल राजदूत सबके राष्ट्रपति पौडेल किछ दिन पहिने ही नियुक्त केने छलनि। शपथ समारोह में परराष्ट्र मंत्री डाक्टर आरजू राणा देवा समेत उपस्थित रहल छलनि। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका में 2 वडा अध्यक्ष के लेल मतदान जारी रहल अछि। नगरपालिका के वडा नंबर 1 आ 4 में वडा अध्यक्ष पद के लेल जारी रहल मतदान में दुनू वडा क अखन धरि 32% मतदान भेल निर्वाचन अधिकृत के कार्यालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। दुनू वार्ड के 3टा मतदान स्थल में पुरुष 693 आ महिला 694 क अखन धरि 1297 गोटे मतदान केने अछि। अखन धरि शांतिपूर्ण अवस्था में मतदान भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रहरी उपरीक्षक रणेन्द्र खतिवड़ा जानकारी देलनि। दुनू वार्ड में जमा मतदाता 3942 रहल अछि। सिंधुपाल्चोक 12 नगरपालिका में 400 केवी क्षमता के सब स्टेशन निर्माण धमाधम भ रहल अछि। तमाकोसी तथा सुनकोसी नदी आ ई नदी सबके सहायक नदी समेत निर्माण होब लागल जल विद्युतीय आयोजना सबके बिजुली राष्ट्रीय प्रसारण प्रणाली में प्रवाह कर आ देश भीतर के प्रणाली के सिद्ध बनाव 12 सब स्टेशन निर्माण शुरू कयल गेलै। एहिठाम में 220, 132 केवी आ 132 11 केवी सब स्टेशन निर्माण संपन्न क उपकरण सबके परीक्षण संपन्न समेत कयल गेल अछि। गैस इंसुलेटेड प्रणाली GIS प्रविधि में आधारित 12 सब स्टेशन के संपूर्ण उपकरण निर्माण स्थल में आपूर्ति भ चुकल अछि। पावर ट्रांसफार्मर राखल सिविल संरचना के निर्माण संपन्न करैत जड़ान समेत भेल अछि। नियंत्रण कक्ष GIS के उपकरण राख भवन के सिविल संरचना निर्माणाधीन रहले त सिविल संरचना के निर्माण संपन्न भेलाक बाद उपकरण के जड़ान शुरू हैत। सब स्टेशन के समग्र निर्माण प्रगति 70% के हाराहारी में समेत देखल गेल अछि। सब स्टेशन निर्माण आब लागल जेठ भीतर संपन्न होब जेहन काज भ रहल स्रोत द्वारा जानकारी कराओल गेलै। उपप्रधान एवं शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह काठमाडौँ महानगर वडा नंबर 16 में पहुँचकर मतदान केने छथि। काठमाडौँ महानगरपालिका वडा नंबर 16 में रवि दिन भेल उपनिर्वाचन के क्रम में एहि क्षेत्र में मतदाता रहल सिंह मतदान केलनि। पकनाजाला स्थित युवक मावी मतदान केंद्र से ओ मतदान केलनि त मतदान बाद संचारकर्मी सब संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत लोकतंत्र के सुदृढ़ीकरण के लेल सबके उत्साहपूर्वक मतदान कर ऊपर ओ जोर देलनि। अहिले त राम्रै छ म्यानेजमेन्ट, बुथ म्यानेजमेन्ट यो सबै कुराहरू चाहिँ राम्रै लागेको छ र चाहिँ बढी से बढी मतदाताहरूले चाहिँ आफ्नो चाहिँ मताधिकार प्रयोग गरेर एउटा चाहिँ राम्रो वडा अध्यक्ष चयन गर्नुको लागि सबैले चाहिँ भोटिङ आफ्नो जुन अधिकार हो भोटिङ राइट त्यसलाई चाहिँ सदुपयोग गर्नुहोस् भन्ने चाहिँ म भन्न चाहिँ चाहन्छु। त्यही वडा नंबर 16 के अध्यक्ष मुकुंद रिजाल के निधन भेलाक बाद रिक्त रहल पद में उपनिर्वाचन भ रहल है। एहि वार्ड के वडा अध्यक्ष पद में कांग्रेस, एमाले, रासोपा आ स्वतंत्र सहित 18 गोटे उम्मीदवार रहल अछि। सहकारी ठगी के आरोप में रासोपा सभापति रवि लामिछाने संग रवि दिन समेत बयान लेल गेल अछि। सहकारी सरकारी वकील के कार्यालय काठमाडौँ में शुक्र दिन शुरू भेल बयान के रवि दिन समेत निरंतरता देल गेलै। काठमाडौँ काली माटी के स्वर्ण लक्ष्मी सहकारी के बचत अपचलन के आरोप में लामिछाने संग बयान लेल गेल सरकारी वकील कार्यालय काठमाडौँ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। बयान के लेल लामिछाने के पोखरा से बृहस्पति दिन काठमाडौँ आनल गेल छल। सभापति लामिछाने के बयान समाप्त भेला के बाद पुनः पोखरा पठाव तैयारी प्रहरी के रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आई रवि दिन सोन चांदी के दाम घटल अछि। ऐसा पहिने प्रतिदिन शुक्र के तोला 1600 रुपया से बढ़ल सोन के दाम आई प्रति तोला 400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापाबार सोना प्रति तोला 1,50,500 रुपया में कारोबार भ रहल अछि। अहिना शुक्र दिन छापाबार सोन प्रति तोला 1,50,900 रुपया में कारोबार भेल छल। संगे आई रवि दिन चांदी के दाम घटल अछि। आई चांदी के दाम प्रति तोला 1840 रुपया में कारोबार भ रहल अछि। अहिना शुक्र दिन चांदी प्रति तोला 1845 रुपया में कारोबार भेल छल। सरकार पेट्रोल के दाम बढ़ौने अछि। नेपाल आयल निगम एकटा विज्ञप्ति जारी करैत रवि दिन भिनसर 1 बजे से लागू भेल जेहन पेट्रोल के दाम लीटर के 1 रुपया से बढ़ायल गेल जानकारी करौने अछि। भारतीय आयल कारपोरेशन आईओसी पठेने मूल्य सूची अनुसार निगम नया दाम तोकने है। निगम तय केने नया दाम देश भर के विभिन्न ठाउँ अनुसार लागू कयल गेल अछि। निगम पेट्रोलियम पदार्थ के दाम के लेल ठाउँ सबके 3 वर्ग विभाजन केने है। पहिल वर्ग में 4 अली, विराटनगर, वीरगंज, जनकपुर, अमलेखगंज, भलवारी, नेपालगंज आ धनगढ़ी क्षेत्र रहल अछि। एहि क्षेत्र में आप पेट्रोल के दाम 157 रुपया 50 पैसा प्रति लीटर रहल है। अहिना दोसर वर्ग में सुर्खेत आ दांग रहल है। एहि क्षेत्र में पेट्रोल के दाम 159 रुपया प्रति लीटर रहल है। तेसर वर्ग अंतर्गत काठमाडौँ, पोखरा आ दीपायल रहल अछि। एहि क्षेत्र में आप पेट्रोल के दाम 160 रुपया प्रति लीटर रहल अछि। आयल निगम अंतर्राष्ट्रीय बाजार में अपने कच्चा तेल खरीद नहीं करैत अछि। आईओसी से अपने सब चाहे जते सब प्रकारक प्रशोधित पेट्रोलियम पदार्थ खरीद करैत आयल जानकारी करौने अछि। एना क पेट्रोलियम किनने बाफत आईओसी हरेक महीना 15-15 दिन में आयल निगम के मूल्य पठबैत आयल अछि। आईओसी पठेने मूल्य अनुसारे अंतर्राष्ट्रीय बाजार से किनने कच्चा तेल के लागत में आधारित होइत अछि। लागत मूल्य में अपन प्रशोधन शुल्क लगायत अन्य खर्च सब जोड़ क आईओसी नेपाल के निमित बिक्री मूल्य तय करैत आयल अछि। एहि के बाद आयल निगम पेट्रोलियम आयात केने बाफत सरकार के तिर पर भन्सार लगायत महसूल सब अपन प्रशासनिक खर्च, ढुवानी आ डीलर कमीशन समेत जोड़ क उपभोक्ता मूल्य तय कयल जाइत अछि। एना क अपने सब किनल गेल पेट्रोल, डीजल, मट्टी तेल, खाना बनाब एलपी गैस के दाम निर्धारण करैत आयल जानकारी कराओल गेल अछि। एहि प्रक्रिया में पेट्रोल के दाम तय होइत सबसे बड़का आधार कहल गेल आईओसी अंतर्राष्ट्रीय बाजार से किन्ने कच्चा तेल के दाम समेत रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सप्ताहव्यापी विवाह पंचमी आई सब विधिवत शुरू भेल मुख्य प्रसंग सँ। जनकपुर धाम में सप्ताहव्यापी रूप में मनायल जाय वाला सीताराम विवाह पंचमी महोत्सव आई सब विधिवत शुरू भेल अछि। त्रेतायुग में भगवान श्री राम आ आदर्श नारी सीता बीच विवाह भेल स्मरण में प्रत्येक वर्ष सप्ताहव्यापी रूप में विवाह पंचमी महोत्सव मनायल जाइत अछि। सीताराम विवाह पंचमी महोत्सव के पहिल दिन आइ नगर दर्शन कार्यक्रम रहल अछि। अहिना दोसर दिन सोम के फुलबारी लीला, तेसर दिन मंगल दिन धनुष यज्ञ, चारिम दिन बुध के तिलकोत्सव हैत। अहिना पाँचम दिन अगहन 20 गते मटकोर आ अगहन 21 गते राम सीता स्वयंवर संगी विवाह कार्यक्रम रहल अछि। अहिना महोत्सव के अंतिम दिन अगहन 22 गते राम कलेवा क अयोध्या से बारात के रूप में आयल साधु संत के विदाई केलाक बाद विवाह पंचमी महोत्सव विधिवत संपन्न हैत। विवाह पंचमी महोत्सव के भव्य रूप में संपन्न कर संबद्ध सबटा के जुट मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव आग्रह केलनि। हरेक वर्ष जेहन एहि वर्ष में विवाह पंचमी में सहभागी होब भारत के अयोध्या से प्रतीकात्मक रूप में बाराती आवक कार्यक्रम रहल अछि। अहिना मुख्यमंत्री सतीश सिंह के साथे विश्व हिंदू परिषद के पदाधिकारी अयोध्या स्थित श्री राम मंदिर के पुजारी लगायत श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र के अगुआ के हाले अयोध्या के भ्रमण करैत विवाह पंचमी में शरीक होबाक लेल आमंत्रण केने छलथि। सिरहा में स्कॉर्पियो के टक्कर से सशस्त्र प्रहरी के प्रहरी नायब निरीक्षक सही के मृत्यु भेल अछि। नंबर नहीं खुजल स्कॉर्पियो के टक्कर से नेपाल भारत सीमा नजदीक के बरियारपट्टी एक कचनारी के भीतरी सड़क खंड में गश्ती में रहल सशस्त्र प्रहरी नायब निरीक्षक 48 वर्षक लक्ष्मण प्रसाद यादव के आइ भिनसर मृत्यु भेल अछि। भीतरी सड़क में आइ भिनसर 3 बजे के समय में जांच कर क्रम में स्कॉर्पियो टक्कर देने बाद यादव घायल भेल छलनि। घायल यादव के तत्काल इलाज करबाक लेल रामकुमार उमा प्रसाद स्मारक प्रादेशिक अस्पताल लहन लगायल गेल में अस्पताल द्वारा मृत घोषणा कयल गेल प्रहरी जानकारी देने अछि। यादव बडहरी बेस कैंप के कार्यरत छलनि त जिला प्रहरी सिराहा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र पासवान नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो टक्कर द क भारत देश भगला से टक्कर देने गाड़ी के खोज तलाश अखन भ रहल जानकारी देलनि। सशस्त्र प्रहरी 7 नंबर गन सिराहा के प्रमुख एसपी नरेश भंडारी नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली के देख क भाग क्रम में स्कॉर्पियो टक्कर द क ओतऽ से भागल सूचना प्राप्त भेल जिक्र केलनि। ओ अखन धरि स्कॉर्पियो दारू बोकने छल सूचना एलो पर स्कॉर्पियो नहीं भेटला से यकीन कह नहीं सकब जिक्र केलथि। धनुषा के धनुषाधाम नगरपालिका के वडा नंबर 1 में शांतिपूर्ण निर्वाचन भ रहल अछि। 3टा मतदान स्थल आ 4टा मतदान केंद्र रहल एहि वार्ड में रवि दिन भिनसर 7 बजे से मतदान जारी रहल अछि। निमाबी मोंगराहा मतदान स्थल आ वडा नंबर 1 कार्यालय में एक एकटा मतदान केंद्र रहल अछि त ठाकुर प्रसाद स्मृति प्रतिष्ठान सामुदायिक भवन गोविंदपुर मतदानी में मतदान केंद्र क आ ख रहल अछि। नेपाली कांग्रेस वडा अध्यक्ष जीतल विश्वनाथ यादव के जेठ 21 गते जेठ 31 गते 2081 में निधन भेलाक बाद ओतऽ चुनाव भ रहल अछि। वडा अध्यक्ष पद के लेल 20 गोटे उम्मीदवार चुनावी मैदान में रहल सहित एहि वार्ड में 3226 टा मतदाता रहल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल विभिन्न देश के लेल नियुक्त भेल राजदूत सबके शपथ ग्रहण करौने छनि। रवि दिन शीतल निवास में राष्ट्रपति पौडेल संयुक्त राज्य अमेरिका के लेल लोकदर्शन रेग्मी, संघीय गणतंत्र जर्मनी के लेल डाक्टर सेल रूपाखेती, सऊदी अरेबिया के अधिराज्य के लेल डाक्टर नरेश विक्रम ढकाल आ ऑस्ट्रेलिया के लेल चित्रलेखा यादव के शपथ ग्रहण कराओल गेल अछि। सरकार राजदूत में नियुक्त केने बाद संसदीय सुनवाई से अनुमोदन भेल राजदूत सबके राष्ट्रपति पौडेल किछ दिन पहिने ही नियुक्त केने छलनि। शपथ समारोह में परराष्ट्र मंत्री डाक्टर आरजू राणा देवा समेत उपस्थित रहल छलनि। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका में 2टा वडा अध्यक्ष के लेल मतदान जारी रहल अछि। नगरपालिका के वडा नंबर 1 आ 4 में वडा अध्यक्ष पद के लेल जारी रहल मतदान में दुनू वडा क अखन धरि 32% मतदान भेल निर्वाचन अधिकृत के कार्यालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। दुनू वार्ड के 3टा मतदान स्थल में पुरुष 93 आ महिला 694 क अखन धरि 1297 गोटे मतदान केने अछि। अखन धरि शान्तिपूर्ण अवस्था में मतदान भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रहरी उपरीक्षक रणेन्द्र खतिवड़ा जानकारी देलनि। दुनू वार्ड में जमा मतदाता 3942 रहल अछि। सिन्धुपाल्चोक 12 विषय नगरपालिका में 400 केवी क्षमता के सब स्टेशन निर्माण धमाधम भ रहल अछि। तमाकोसी तथा सुनकोसी नदी आ ई नदी सबके सहायक नदी समेत निर्माण होब लागल जलविद्युतीय आयोजना सबके बिजुली राष्ट्रिय प्रसारण प्रणाली में प्रवाह कर आ देश भीतर के प्रणाली के सिद्ध बनाव 12 विषय सब स्टेशन निर्माण शुरू कयल गेलै। एहि ठाम में 220, 132 केवी आ 132 11 केवी सब स्टेशन निर्माण सम्पन्न क उपकरण सबके परीक्षण सम्पन्न समेत कयल गेल अछि। गैस इंसुलेटेड प्रणाली GIS प्रविधि में आधारित 12 विषय सब स्टेशन के सम्पूर्ण उपकरण निर्माण स्थल में आपूर्ति भ चुकल अछि। पावर ट्रांसफार्मर राख सिभिल संरचना के निर्माण सम्पन्न करैत जड़ान समेत भेल अछि। नियंत्रण कक्ष GIS के उपकरण राख भवन के सिभिल संरचना निर्माणाधीन रहले त सिभिल संरचना के निर्माण सम्पन्न भेलाक बाद उपकरण के जड़ान शुरू हैत। सब स्टेशन के समग्र निर्माण प्रगति 70% के हाराहारी में समेत देखल गेल अछि। सब स्टेशन निर्माण आब लागल जेठ भीतर सम्पन्न होब जेहन काज भ रहल स्रोत द्वारा जानकारी कराओल गेलै। उपप्रधान एवं शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह काठमाडौँ महानगर वडा नंबर 16 में पहुँच कर मतदान केने छथि। काठमाडौँ महानगरपालिका वडा नंबर 16 में रवि दिन भेल उपनिर्वाचन के क्रम में एहि क्षेत्र में मतदाता रहल सिंह मतदान केलनि। पकनाजाला स्थित युवक मावि मतदान केंद्र से ओ मतदान केलनि त मतदान बाद संचारकर्मी सब संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत लोकतंत्र के सिद्धिकरण के लेल सबके उत्साहपूर्वक मतदान कर ऊपर ओ जोर देलनि। अहिले त राम्रै छ म्यानेजमेन्ट, बुथ म्यानेजमेन्ट यो सबै कुराहरु चाहिँ राम्रै लागेको छ र चाहिँ बढी से बढी मतदाताहरूले चाहिँ आफ्नो चाहिँ मताधिकार प्रयोग गरेर एउटा चाहिँ राम्रो वडा अध्यक्ष चयन गर्नुको लागि सबैले चाहिँ भोटिङ आफ्नो जुन अधिकार हो भोटिङ राइट त्यसलाई चाहिँ सदुपयोग गर्नुहोस् भन्ने चाहिँ म भन्न चाहिँ चाहन्छु त्यही। वडा नंबर 16 के अध्यक्ष मुकुंद रिजाल के निधन भेलाक बाद रिक्त रहल पद में उपनिर्वाचन भ रहल है। एहि वार्ड के वडा अध्यक्ष पद में कांग्रेस, एमाले, रासोपा आ स्वतंत्र सहित 18 गोटे उम्मीदवार रहल अछि। सहकारी ठगी के आरोप में रासोपा सभापति रवि लामिछाने संग रवि दिन समेत बयान लेल गेल अछि। सरकारी वकील के कार्यालय काठमाडौँ में शुक्र दिन शुरू भेल बयान के रवि दिन समेत निरंतरता देल गेलै। काठमाडौँ काली माटी के स्वर्ण लक्ष्मी सहकारी के बचत अपचलन के आरोप में लामिछाने संग बयान लेल गेल सरकारी वकील कार्यालय काठमाडौँ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। बयान के लेल लामिछाने के पोखरा से बृहस्पति दिन काठमाडौँ आनल गेल छल। सभापति लामिछाने के बयान समाप्त भेलाक बाद पुनः पोखरा पठाव तैयारी प्रहरी के रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में आई रवि दिन सोन चांदी के दाम घटल अछि। ऐसे पहले प्रतिदिन शुक्र के तोला 1600 रुपया से बढ़ल सोन के दाम आई प्रति तोला 400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापाबार सोना प्रति तोला 1,50,500 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन छापाबार सोन प्रति तोला 1,50,900 रुपया में कारोबार भेल छल। संगे आई रवि दिन चांदी के दाम घटल अछि। आई चांदी के दाम प्रति तोला 1840 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन चांदी प्रति तोला 1845 रुपया में कारोबार भेल छल। सरकार पेट्रोल के दाम बढ़ौने अछि। नेपाल आयल निगम एकटा विज्ञप्ति जारी करैत रवि दिन भिनसर 1 बजे से लागू भेल जेहन पेट्रोल के दाम लीटर के 1 रुपैया से बढ़ायल गेल जानकारी करौने अछि। भारतीय आयल कारपोरेशन आईओसी पठेने मूल्य सूची अनुसार निगम नया दाम तोकने है। निगम तय केने नया दाम देश भर के विभिन्न ठाउँ अनुसार लागू कयल गेल अछि। निगम पेट्रोलियम पदार्थ के दाम के लेल ठाउँ सबके 3 वर्ग विभाजन केने है। पहिल वर्ग में 4 अली, विराटनगर, वीरगंज, जनकपुर, अमलेखगंज, भलवारी, नेपालगंज आ धनगढ़ी क्षेत्र रहल अछि। एहि क्षेत्र में आब पेट्रोल के दाम 157 रुपैया 50 पैसा प्रति लीटर रहल है। अहिना दोसर वर्ग में सुर्खेत आ दांग रहल है। एहि क्षेत्र में पेट्रोल के दाम 159 रुपैया प्रति लीटर रहल है। तेसर वर्ग अंतर्गत काठमाडौँ, पोखरा आ दीपायल रहल अछि। एहि क्षेत्र में आब पेट्रोल के दाम 160 रुपैया प्रति लीटर रहल अछि। आयल निगम अंतर्राष्ट्रीय बाजार में अपने कच्चा तेल खरीद नहीं करैत अछि। आईओसी से अपने सब चाहे जते सब प्रकारक प्रशोधित पेट्रोलियम पदार्थ खरीद करैत आयल जानकारी करौने अछि। एना क पेट्रोलियम किनने बाफत आईओसी हरेक महीना 15-15 दिन में आयल निगम के मूल्य पठबैत आयल अछि। आईओसी पठेने मूल्य अनुसारे अंतर्राष्ट्रीय बाजार से किनने कच्चा तेल के लागत में आधारित होइत अछि। लागत मूल्य में अपन प्रशोधन शुल्क लगायत अन्य खर्च सब जोड़ क आईओसी नेपाल के निमित बिक्री मूल्य तय करैत आयल अछि। एहि के बाद आयल निगम पेट्रोलियम आयात केने बाफत सरकार के तीर पर भन्सार लगायत महसूल सब अपन प्रशासनिक खर्च, ढुवानी आ डीलर कमीशन समेत जोड़ क उपभोक्ता मूल्य तय कयल जाइत अछि। एना क अपने सब किनल गेल पेट्रोल, डीजल, मट्टी तेल, खाना बनाब एलपी गैस के दाम निर्धारण करैत आयल जानकारी कराओल गेल अछि। एहि प्रक्रिया में पेट्रोल के दाम तय होइत सबसे बड़का आधार कहल गेल आईओसी अंतर्राष्ट्रीय बाजार से किन्ने कच्चा तेल के दाम समेत रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लक उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सप्ताहव्यापी विवाह पंचमी आइ सब विधिवत शुरू भेल मुख्य प्रसंग सँ। जनकपुर धाम में सप्ताहव्यापी रूप में मनायल जायवला सीताराम विवाह पंचमी महोत्सव आइ सब विधिवत शुरू भेल अछि। त्रेतायुग में भगवान श्री राम आ आदर्श नारी सीता बीच विवाह भेल स्मरण में प्रत्येक वर्ष सप्ताहव्यापी रूप में विवाह पंचमी महोत्सव मनायल जाइत अछि। सीताराम विवाह पंचमी महोत्सव के पहिल दिन आइ नगर दर्शन कार्यक्रम रहल है। अहिना दोसर दिन सोम के फुलबारी लीला, तेसर दिन मंगल दिन धनुष यज्ञ, चारिम दिन बुध के तिलकोत्सव हैत। अहिना पाँचम दिन अगहन 20 गते मटकोर आ अगहन 21 गते राम सीता स्वयंवर संगी विवाह कार्यक्रम रहल अछि। अहिना महोत्सव के अंतिम दिन अगहन 22 गते राम कलेवा क अयोध्या से बारात के रूप में आयल साधु संत के विदाई केलाक बाद विवाह पंचमी महोत्सव विधिवत संपन्न हैत। विवाह पंचमी महोत्सव के भव्य रूप में संपन्न कर संबद्ध सबटा के जुट मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव आग्रह केलनि। हरेक वर्ष जेहन एहि वर्ष समेत विवाह पंचमी में सहभागी होब भारत के अयोध्या से प्रतीकात्मक रूप में बाराती आवक कार्यक्रम रहल अछि। अहिना मुख्यमंत्री सतीश सिंह के साथे विश्व हिंदू परिषद के पदाधिकारी अयोध्या स्थित श्री राम मंदिर के पुजारी लगायत श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र के अगुआ के हाले अयोध्या के भ्रमण करैत विवाह पंचमी में शरीक होबाक लेल आमंत्रण केने छलथि। सिरहा में स्कॉर्पियो के टक्कर से सशस्त्र प्रहरी के प्रहरी नायब निरीक्षक सही के मृत्यु भेल अछि। नंबर नहीं खुजल स्कॉर्पियो के टक्कर से नेपाल भारत सीमा नजदीक के बरियारपट्टी एक कचनारी के भीतरी सड़क खंड में गश्ती में रहल सशस्त्र प्रहरी नायब निरीक्षक 48 वर्षक लक्ष्मण प्रसाद यादव के आइ भिनसर मृत्यु भेल अछि। भित्री सड़क में आई भिनसर 3 बजे के समय में जांच कर क्रम में स्कॉर्पियो टक्कर देने बाद यादव घायल भेल छलनि। घायल यादव के तत्काल इलाज करबाक लेल रामकुमार उमा प्रसाद स्मारक प्रादेशिक अस्पताल लहन लगायल गेल में अस्पताल द्वारा मृत घोषणा कयल गेल प्रहरी जानकारी देने अछि। यादव बडहरी बेस कैंप के कार्यरत छलनि त जिला प्रहरी सिराहा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र पासवान नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो टक्कर द क भारत देश भगला से टक्कर देने गाड़ी के खोज तलाश अखन भ रहल जानकारी देलनि। सशस्त्र प्रहरी 7 नंबर गन सिराहा के प्रमुख एसपी नरेश भंडारी नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली के देख क भाग क्रम में स्कॉर्पियो टक्कर द क ओतऽ से भागल सूचना प्राप्त भेल जिक्र केलनि। ओ अखन धरि स्कॉर्पियो दारू बोकने छल सूचना एलो पर स्कॉर्पियो नहीं भेटला से यकीन कह नहीं सकब जिक्र केलथि। धनुषा के धनुषाधाम नगरपालिका के वडा नंबर 1 में शांतिपूर्ण निर्वाचन भ रहल अछि। 3टा मतदान स्थल आ 4टा मतदान केंद्र रहल एहि वार्ड में रवि दिन भिनसर 7 बजे से मतदान जारी रहल है। निमाबी मोंगराहा मतदान स्थल आ वडा नंबर 1 कार्यालय में एक एकटा मतदान केंद्र रहल अछि त ठाकुर प्रसाद स्मृति प्रतिष्ठान सामुदायिक भवन गोविंदपुर मतदानी में मतदान केंद्र क आ ख रहल अछि। नेपाली कांग्रेस वडा अध्यक्ष जीतल विश्वनाथ यादव के जेठ 21 गते जेठ 31 गते 2081 में निधन भेलाक बाद ओतऽ चुनाव भ रहल अछि। वडा अध्यक्ष पद के लेल 20 गोटे उम्मीदवार चुनावी मैदान में रहल सहित एहि वार्ड में 3226 टा मतदाता रहल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल विभिन्न देश के लेल नियुक्त भेल राजदूत सबके शपथ ग्रहण करौने छनि। रवि दिन शीतल निवास में राष्ट्रपति पौडेल संयुक्त राज्य अमेरिका के लेल लोकदर्शन रेग्मी, संघीय गणतंत्र जर्मनी के लेल डाक्टर सेल रूपाखेती, सऊदी अरेबिया के अधिराज्य के लेल डाक्टर नरेश विक्रम ढकाल आ ऑस्ट्रेलिया के लेल चित्रलेखा यादव के शपथ ग्रहण कराओल गेल अछि। सरकार राजदूत में नियुक्त केने बाद संसदीय सुनवाई से अनुमोदन भेल राजदूत सबके राष्ट्रपति पौडेल किछ दिन पहिने ही नियुक्त केने छलनि। शपथ समारोह में परराष्ट्र मंत्री डाक्टर आरजू राणा देवा समेत उपस्थित रहल छलनि। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका में 2टा वडा अध्यक्ष के लेल मतदान जारी रहल अछि। नगरपालिका के वडा नंबर 1 आ 4 में वडा अध्यक्ष पद के लेल जारी रहल मतदान में दुनू वडा क अखन धरि 32% मतदान भेल निर्वाचन अधिकृत के कार्यालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। दुनू वार्ड के 3टा मतदान स्थल में पुरुष 693 आ महिला 694 क अखन धरि 1297 गोटे मतदान केने अछि। अखन धरि शांतिपूर्ण अवस्था में मतदान भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रहरी उपरीक्षक रणेन्द्र खतिवड़ा जानकारी देलनि। दुनू वार्ड में जमा मतदाता 3942 रहल अछि। सिंधुपाल्चोक 12 विषय नगरपालिका में 400 केवी क्षमता के सब स्टेशन निर्माण धमाधम भ रहल अछि। तमाकोसी तथा सुनकोसी नदी आ ई नदी सबके सहायक नदी समेत निर्माण होब लागल जल विद्युतीय आयोजना सबके बिजुली राष्ट्रीय प्रसारण प्रणाली में प्रवाह कर आ देश भीतर के प्रणाली के सिद्ध बनाव 12 विषय सब स्टेशन निर्माण शुरू कयल गेल। एहि ठाम में 220, 132 केवी आ 132 11 केवी सब स्टेशन निर्माण संपन्न क उपकरण सबके परीक्षण संपन्न समेत कयल गेल अछि। गैस इंसुलेटेड प्रणाली GIS प्रविधि में आधारित 12 विशेष सब स्टेशन के संपूर्ण उपकरण निर्माण स्थल में आपूर्ति भ चुकल अछि। पावर ट्रांसफार्मर राख सिविल संरचना के निर्माण संपन्न करैत जड़ान समेत भेल अछि। नियंत्रण कक्ष GIS के उपकरण राख भवन के सिविल संरचना निर्माणाधीन रहल त सिविल संरचना के निर्माण संपन्न भेलाक बाद उपकरण के जड़ान शुरू हैत। सब स्टेशन के समग्र निर्माण प्रगति 70% के हाराहारी में समेत देखल गेल अछि। सब स्टेशन निर्माण आब लागल जेठ भीतर संपन्न होब जेहन काज भ रहल स्रोत द्वारा जानकारी कराओल गेल। उपप्रधान एवं शहरी विकास मन्त्री प्रकाश मान सिंह काठमाडौँ महानगर वडा नम्बर 16 में पहुँच कर मतदान केने छथि। काठमाडौँ महानगरपालिका वडा नम्बर 16 में रवि दिन भेल उपनिर्वाचन के क्रम में एहि क्षेत्र में मतदाता रहल सिंह मतदान केलनि। पकनाजाला स्थित युवक मावि मतदान केन्द्र से ओ मतदान केलनि त मतदान बाद संचारकर्मी सब संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत लोकतंत्र के सुदृढ़ीकरण के लेल सबके उत्साहपूर्वक मतदान कर ऊपर ओ जोर देलनि। अहिले त राम्रै छ म्यानेजमेन्ट, बुथ म्यानेजमेन्ट यो सबै कुराहरु चाहिँ राम्रै लागेको छ र चाहिँ बढी से बढी मतदाताहरूले चाहिँ आफ्नो चाहिँ मताधिकार प्रयोग गरेर एउटा चाहिँ राम्रो वडा अध्यक्ष चयन गर्नुको लागि सबैले चाहिँ भोटिङ आफ्नो जुन अधिकार हो भोटिङ राइट त्यसलाई चाहिँ सदुपयोग गर्नुहोस् भन्ने चाहिँ म भन्न चाहिँ चाहन्छु त्यही। वडा नम्बर 16 के अध्यक्ष मुकुन्द रिजाल के निधन भेलाक बाद रिक्त रहल पद में उपनिर्वाचन भ रहल है। एहि वार्ड के वडा अध्यक्ष पद में कांग्रेस, एमाले, रासोपा आ स्वतंत्र सहित 18 गोटे उम्मीदवार रहल अछि। सहकारी ठगी के आरोप में रासोपा सभापति रवि लामिछाने संग रवि दिन समेत बयान लेल गेल अछि। सरकारी वकील के कार्यालय काठमाडौँ में शुक्र दिन शुरू भेल बयान के रवि दिन समेत निरंतरता देल गेल। काठमाडौँ काली माटी के स्वर्ण लक्ष्मी सहकारी के बचत अपचलन के आरोप में लामिछाने संग बयान लेल गेल सरकारी वकील कार्यालय काठमाडौँ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। बयान के लेल लामिछाने के पोखरा से बृहस्पति दिन काठमाडौँ आनल गेल छल। सभापति लामिछाने के बयान समाप्त भेला के बाद पुनः पोखरा पठाव तैयारी प्रहरी के रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में आई रवि दिन सोन चांदी के दाम घटल अछि। ऐसे पहले प्रतिदिन शुक्र के तोला 1600 रुपया से बढ़ल सोन के दाम आई प्रति तोला 400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापावार सोना प्रति तोला 1,50,500 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन छापावार सोन प्रति तोला 1,50,900 रुपया में कारोबार भेल छल। संगे आई रवि दिन चांदी के दाम घटल अछि। आई चांदी के दाम प्रति तोला 1840 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन चांदी प्रति तोला 1845 रुपया में कारोबार भेल छल। सरकार पेट्रोल के दाम बढ़ौने अछि। नेपाल आयल निगम एकटा विज्ञप्ति जारी करैत रवि दिन भिनसर 1 बजे से लागू भेल जेहन पेट्रोल के दाम लीटर के 1 रुपया से बढ़ायल गेल जानकारी करौने अछि। भारतीय आयल कारपोरेशन आईओसी पठेने मूल्य सूची अनुसार निगम नया दाम तोकने है। निगम तय केने नया दाम देशभर के विभिन्न ठाउँ अनुसार लागू कयल गेल अछि। निगम पेट्रोलियम पदार्थ के दाम के लेल ठाउँ सबके 3 वर्ग विभाजन केने है। पहिल वर्ग में 4 अली, विराटनगर, वीरगंज, जनकपुर, अमलेखगंज, भलवारी, नेपालगंज आ धनगढ़ी क्षेत्र रहल अछि। एहि क्षेत्र में आब पेट्रोल के दाम 157 रुपया 50 पैसा प्रति लीटर रहल है। अहिना दोसर वर्ग में सुर्खेत आ दांग रहल है। एहि क्षेत्र में पेट्रोल के दाम 159 रुपया प्रति लीटर रहल अछि। तेसर वर्ग अंतर्गत काठमाडौँ, पोखरा आ दीपायल रहल अछि। एहि क्षेत्र में आब पेट्रोल के दाम 160 रुपया प्रति लीटर रहल अछि। आयल निगम अंतर्राष्ट्रीय बाजार में अपने कच्चा तेल खरीद नहीं करैत अछि। आईओसी से अपने सब चाहे जते सब प्रकारक प्रशोधित पेट्रोलियम पदार्थ खरीद करैत आयल जानकारी करौने अछि। एना क पेट्रोलियम किनने बाफत आईओसी हरेक महीना 15-15 दिन में आयल निगम के मूल्य पठबैत आयल अछि। आईओसी पठेने मूल्य अनुसारे अंतर्राष्ट्रीय बाजार से किनने कच्चा तेल के लागत में आधारित होइत अछि। लागत मूल्य में अपन प्रशोधन शुल्क लगायत अन्य खर्च सब जोड़ क आईओसी नेपाल के निमित बिक्री मूल्य तय करैत आयल अछि। एहि के बाद आयल निगम पेट्रोलियम आयात केने बापत सरकार के तीर पर भन्सार लगायत महसूल सब अपन प्रशासनिक खर्च ढुवानी आ डीलर कमीशन समेत जोड़ क उपभोक्ता मूल्य तय कयल जाइत अछि। एना क अपने सब किनल गेल पेट्रोल डीजल मट्टी तेल खाना बनाब एलपी गैस के दाम निर्धारण करैत आयल जानकारी कराओल गेल अछि। एहि प्रक्रिया में पेट्रोल के दाम तय होइत सबसे बड़का आधार कहल गेल आईओसी अंतर्राष्ट्रीय बाजार से किन्ने कच्चा तेल के दाम समेत रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लक उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मंगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सप्ताहव्यापी विवाह पंचमी आइ सब विधिवत शुरू भेल। मुख्य प्रसंग जनकपुर धाम में सप्ताहव्यापी रूप में मनायल जायवाला सीताराम विवाह पंचमी महोत्सव आइ सब विधिवत शुरू भेल अछि। त्रेतायुग में भगवान श्री राम आ आदर्श नारी सीता बीच विवाह भेल स्मरण में प्रत्येक वर्ष सप्ताहव्यापी रूप में विवाह पंचमी महोत्सव मनायल जाइत अछि। सीताराम विवाह पंचमी महोत्सव के पहिल दिन आइ नगर दर्शन कार्यक्रम रहल है। अहिना दोसर दिन सोम के फुलबारी लीला, तेसर दिन मंगल दिन धनुष यज्ञ, चारिम दिन बुध के तिलकोत्सव हैत। अहिना पाँचम दिन अगहन 20 गते मटकोर आ अगहन 21 गते राम सीता स्वयंवर संगी विवाह कार्यक्रम रहल अछि। अहिना महोत्सव के अंतिम दिन अगहन 22 गते राम कलेवा क अयोध्या से बारात के रूप में आयल साधु संत के विदाई केलाक बाद विवाह पंचमी महोत्सव विधिवत संपन्न हैत। विवाह पंचमी महोत्सव के भव्य रूप में संपन्न कर संबद्ध सबटा के जुट मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव आग्रह केलनि। हरेक वर्ष जेहन एहि वर्ष में विवाह पंचमी में सहभागी होब भारत के अयोध्या से प्रतीकात्मक रूप में बाराती आवक कार्यक्रम रहल अछि। अहिना मुख्यमंत्री सतीश सिंह के साथे विश्व हिंदू परिषद के पदाधिकारी अयोध्या स्थित श्री राम मंदिर के पुजारी लगायत श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र के अगुआ के हाले अयोध्या के भ्रमण करैत विवाह पंचमी में शरीक होबाक लेल आमंत्रण केने छलथि। सिरहा में स्कॉर्पियो के टक्कर से सशस्त्र प्रहरी के प्रहरी नायब निरीक्षक सही के मृत्यु भेल अछि। नंबर नहीं खुजल स्कॉर्पियो के टक्कर से नेपाल भारत सीमा नजदीक के बरियारपट्टी एक कचनारी के भीतरी सड़क खंड में गश्ती में रहल सशस्त्र प्रहरी नायब निरीक्षक 48 वर्षक लक्ष्मण प्रसाद यादव के आइ भिनसर मृत्यु भेल अछि। भीतरी सड़क में आइ भिनसर 3 बजे के समय में जांच कर क्रम में स्कॉर्पियो टक्कर देने बाद यादव घायल भेल छलनि। घायल यादव के तत्काल इलाज करबाक लेल रामकुमार उमा प्रसाद स्मारक प्रादेशिक अस्पताल लहन लगायल गेल में अस्पताल द्वारा मृत घोषणा कयल गेल प्रहरी जानकारी देने अछि। यादव बडहरी बेस कैंप के कार्यरत छलनि त जिला प्रहरी सिराहा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र पासवान नंबर नहीं खुजल स्कॉर्पियो टक्कर द क भारत देश भगला से टक्कर देने गाड़ी के खोज तलाश अखन भ रहल जानकारी देलनि। सशस्त्र प्रहरी 7 नंबर गन सिराहा के प्रमुख एसपी नरेश भंडारी नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली के देख क भाग क्रम में स्कॉर्पियो टक्कर द क ओतऽ से भागल सूचना प्राप्त भेल जिक्र केलनि। ओ अखन धरि स्कॉर्पियो दारू बोकने छल सूचना एलो पर स्कॉर्पियो नहीं भेटला से यकीन कह नहीं सकब जिक्र केलथि। धनुषा के धनुषा धाम नगरपालिका के वडा नंबर 1 में शांतिपूर्ण निर्वाचन भ रहल अछि। 3टा मतदान स्थल आ 4टा मतदान केंद्र रहल एहि वार्ड में रवि दिन भिनसर 7 बजे से मतदान जारी रहल है। निमाबी मोंगराहा मतदान स्थल आ वडा नंबर 1 कार्यालय में एक एकटा मतदान केंद्र रहल अछि त ठाकुर प्रसाद स्मृति प्रतिष्ठान सामुदायिक भवन गोविंदपुर मतदानी में मतदान केंद्र क आ ख रहल अछि। नेपाली कांग्रेस वडा अध्यक्ष जीतल विश्वनाथ यादव के जेठ 21 गते 2000 माफ करब जेठ 31 गते 2081 में निधन भेलाक बाद वत चुनाव भ रहल अछि। वडा अध्यक्ष पद के लेल 20 गोटे उम्मेदवार चुनावी मैदान में रहल सहित एहि वार्ड में 3226 टा मतदाता रहल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल विभिन्न देश के लेल नियुक्त भेल राजदूत सबके शपथ ग्रहण करौने छनि। रवि दिन शीतल निवास में राष्ट्रपति पौडेल संयुक्त राज्य अमेरिका के लेल लोकदर्शन रेग्मी, संघीय गणतंत्र जर्मनी के लेल डाक्टर सेल रूपाखेती, सऊदी अरेबिया के अधिराज्य के लेल डाक्टर नरेश विक्रम ढकाल आ ऑस्ट्रेलिया के लेल चित्रलेखा यादव के शपथ ग्रहण कराओल गेल अछि। सरकार राजदूत में नियुक्त केने बाद संसदीय सुनवाई से अनुमोदन भेल राजदूत सबके राष्ट्रपति पौडेल किछ दिन पहिने ही नियुक्त केने छलनि। शपथ समारोह में परराष्ट्र मंत्री डाक्टर आरजू राणा देवा समेत उपस्थित रहल छलनि। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका में दुटा वडा अध्यक्ष के लेल मतदान जारी रहल अछि। नगरपालिका के वडा नंबर 1 आ 4 में वडा अध्यक्ष पद के लेल जारी रहल मतदान में दुनू वडा क अखन धरि 32% मतदान भेल निर्वाचन अधिकृत के कार्यालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। दुनू वार्ड के 3टा मतदान स्थल में पुरुष 693 आ महिला 694 क अखन धरि 1297 गोटे मतदान केने अछि। अखन धरि शांतिपूर्ण अवस्था में मतदान भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रहरी उपरीक्षक रणेन्द्र खतिवड़ा जानकारी देलनि। दुनू वार्ड में जमा मतदाता 3942 रहल अछि। सिंधुपाल्चोक 12 विषय नगरपालिका में 400 केवी क्षमता के सब स्टेशन निर्माण धमाधम भ रहल अछि। तमाकोसी तथा सुनकोसी नदी आ ई नदी सबके सहायक नदी समेत निर्माण होब लागल जल विद्युतीय आयोजना सबके बिजुली राष्ट्रीय प्रसारण प्रणाली में प्रवाह कर आ देश भीतर के प्रणाली के सिद्ध बनाव 12 विषय सब स्टेशन निर्माण शुरू कयल गेलै। एहि ठाम में 220, 132 केवी आ 132 11 केवी सब स्टेशन निर्माण संपन्न क उपकरण सबके परीक्षण संपन्न समेत कयल गेल अछि। गैस इंसुलेटेड प्रणाली GIS प्रविधि में आधारित 12 विशेष सब स्टेशन के संपूर्ण उपकरण निर्माण स्थल में आपूर्ति भ चुकल अछि। पावर ट्रांसफार्मर राखल सिविल संरचना के निर्माण संपन्न करैत जड़ान समेत भेल अछि। नियंत्रण कक्ष GIS के उपकरण राख भवन के सिविल संरचना निर्माणाधीन रहले त सिविल संरचना के निर्माण संपन्न भेलाक बाद उपकरण के जड़ान शुरू हैत। सब स्टेशन के समग्र निर्माण प्रगति 70% के हाराहारी में समेत देखल गेल अछि। सब स्टेशन निर्माण आब लागल जेठ भीतर संपन्न होब जेहन काज भ रहल स्रोत द्वारा जानकारी कराओल गेलै। उपप्रधान एवं शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह काठमाडौँ महानगर वडा नंबर 16 में पहुँच कर मतदान केने छथि। काठमाडौँ महानगरपालिका वडा नंबर 16 में रवि दिन भेल उपनिर्वाचन के क्रम में एहि क्षेत्र में मतदाता रहल सिंह मतदान केलनि। पकनाजाला स्थित युवक मावी मतदान केंद्र से ओ मतदान केलनि त मतदान बाद संचारकर्मी सब संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत लोकतंत्र के सुदृढ़ीकरण के लेल सबके उत्साहपूर्वक मतदान कर ऊपर ओ जोर देलनि। अहिले त राम्रै छ म्यानेजमेन्ट, बुथ म्यानेजमेन्ट यो सबै कुराहरु चाहिँ राम्रै लागेको छ। र चाहिँ बढी से बढी मतदाताहरूले चाहिँ आफ्नो चाहिँ मताधिकार प्रयोग गरेर एउटा चाहिँ राम्रो वडा अध्यक्ष चयन गर्नुको लागि सबैले चाहिँ भोटिङ आफ्नो जुन अधिकार हो भोटिङ राइट त्यसलाई चाहिँ सदुपयोग गर्नुहोस् भन्ने चाहिँ म भन्न चाहिँ चाहन्छु त्यही। वडा नंबर 16 के अध्यक्ष मुकुंद रिजाल के निधन भेलाक बाद रिक्त रहल पद में उपनिर्वाचन भ रहल है। एहि वार्ड के वडा अध्यक्ष पद में कांग्रेस, एमाले, रासोपा आ स्वतंत्र सहित 18 गोटे उम्मीदवार रहल अछि। सहकारी ठगी के आरोप में रासोपा सभापति रवि लामिछाने संग रवि दिन समेत बयान लेल गेल अछि। सहकारी सरकारी वकील के कार्यालय काठमाडौँ में शुक्र दिन शुरू भेल बयान के रवि दिन समेत निरंतरता देल गेलै। काठमाडौँ काली माटी के स्वर्ण लक्ष्मी सहकारी के बचत अपचलन के आरोप में लामिछाने संग बयान लेल गेल सरकारी वकील कार्यालय काठमाडौँ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। बयान के लेल लामिछाने के पोखरा से बृहस्पति दिन काठमाडौँ आनल गेल छल। सभापति लामिछाने के बयान समाप्त भेला के बाद पुनः पोखरा पठाव तैयारी प्रहरी के रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आई रवि दिन सोन चांदी के दाम घटल अछि। ऐसे पहिने प्रतिदिन शुक्र के तोला 1600 रुपया से बढ़ल सोन के दाम आई प्रति तोला 400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापाबार सोना प्रति तोला 1,50,500 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन छापाबार सोन प्रति तोला 1,50,900 रुपया में कारोबार भेल छल। संगे आई रवि दिन चांदी के दाम घटल अछि। आई चांदी के दाम प्रति तोला 1840 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन चांदी प्रति तोला 1845 रुपया में कारोबार भेल छल। सरकार पेट्रोल के दाम बढ़ौने अछि। नेपाल आयल निगम एकटा विज्ञप्ति जारी करैत रवि दिन भिनसर 1 बजे से लागू भेल जेहन पेट्रोल के दाम लीटर के 1 रुपया से बढ़ायल गेल जानकारी करौने अछि। भारतीय आयल कारपोरेशन आईओसी पठेने मूल्य सूची अनुसार निगम नया दाम तोकने है। निगम तय केने नया दाम देशभर के विभिन्न ठाउँ अनुसार लागू कयल गेल अछि। निगम पेट्रोलियम पदार्थ के दाम के लेल ठाउँ सबके 3 वर्ग विभाजन केने है। पहिल वर्ग में 4 अली, विराटनगर, वीरगंज, जनकपुर, अमलेखगंज, भलवारी, नेपालगंज आ धनगढ़ी क्षेत्र रहल अछि। एहि क्षेत्र में आप पेट्रोल के दाम 157 रुपया 50 पैसा प्रति लीटर रहल है। अहिना दोसर वर्ग में सुर्खेत आ दांग रहल है। एहि क्षेत्र में पेट्रोल के दाम 159 रुपया प्रति लीटर रहल है। तेसर वर्ग अंतर्गत काठमाडौँ, पोखरा आ दीपायल रहल अछि। एहि क्षेत्र में आप पेट्रोल के दाम 160 रुपया प्रति लीटर रहल अछि। आयल निगम अंतर्राष्ट्रीय बाजार में अपने कच्चा तेल खरीद नहीं करैत अछि। आईओसी से अपने सब चाहे जते सब प्रकारक प्रशोधित पेट्रोलियम पदार्थ खरीद करे त्यार जानकारी करौने अछि। एना क पेट्रोलियम किनने बाफत आईओसी हरेक महीना 15-15 दिन में आयल निगम के मूल्य पठबैत अछि। आईओसी पठेने मूल्य अनुसारे अंतर्राष्ट्रीय बाजार से किनने कच्चा तेल के लागत में आधारित होइत अछि। लागत मूल्य में अपन प्रशोधन शुल्क लगायत अन्य खर्च सब जोड़ क आईओसी नेपाल के निमित बिक्री मूल्य तय करैत अछि। एहि के बाद आयल निगम पेट्रोलियम आयात केने बाफत सरकार के तीर पर भन्सार लगायत महसूल सब अपन प्रशासनिक खर्च, ढुवानी आ डीलर कमीशन समेत जोड़ क उपभोक्ता मूल्य तय कयल जाइत अछि। एना क अपने सब किनल गेल पेट्रोल, डीजल, मट्टी तेल, खाना बनाब एलपी गैस के दाम निर्धारण करे त्याल जानकारी कराओल गेल अछि। एहि प्रक्रिया में पेट्रोल के दाम तय होइत सबसे बड़का आधार कहल गेल आईओसी अंतर्राष्ट्रीय बाजार से किन्ने कच्चा तेल के दाम समेत रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लक उपस्थित हबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सप्ताहव्यापी विवाह पंचमी आई सब विधिवत शुरू भेल मुख्य प्रसंग। जनकपुर धाम में सप्ताहव्यापी रूप में मनायल जाय वाला सीताराम विवाह पंचमी महोत्सव आई सब विधिवत शुरू भेल अछि। त्रेतायुग में भगवान श्री राम आ आदर्श नारी सीता बीच विवाह भेल स्मरण में प्रत्येक वर्ष सप्ताहव्यापी रूप में विवाह पंचमी महोत्सव मनायल जाइत अछि। सीताराम विवाह पंचमी महोत्सव के पहिल दिन आइ नगर दर्शन कार्यक्रम रहल अछि। अहिना दोसर दिन सोम के फुलबारी लीला, तेसर दिन मंगल दिन धनुष यज्ञ, चारिम दिन बुध के तिलकोत्सव हैत। अहिना पाँचम दिन अगहन 20 गते मटकोर आ अगहन 21 गते राम सीता स्वयंवर संगी विवाह कार्यक्रम रहल अछि। अहिना महोत्सव के अंतिम दिन अगहन 22 गते राम कलेवा क अयोध्या से बारात के रूप में आयल साधु संत के विदाई केलाक बाद विवाह पंचमी महोत्सव विधिवत संपन्न हैत। विवाह पंचमी महोत्सव के भव्य रूप में संपन्न कर संबद्ध सबटा के जुट मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव आग्रह केलनि। हरेक वर्ष जेहन एहि वर्ष में विवाह पंचमी में सहभागी होब भारत के अयोध्या से प्रतीकात्मक रूप में बाराती आवक कार्यक्रम रहल अछि। अहिना मुख्यमंत्री सतीश सिंह के साथे विश्व हिंदू परिषद के पदाधिकारी अयोध्या स्थित श्री राम मंदिर के पुजारी लगायत श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र के अगुआ के हाले अयोध्या के भ्रमण करैत विवाह पंचमी में शरीक होबाक लेल आमंत्रण केने छलथि। सिरहा में स्कॉर्पियो के टक्कर से सशस्त्र प्रहरी के प्रहरी नायब निरीक्षक सही के मृत्यु भेल अछि। नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो के टक्कर से नेपाल भारत सीमा नजदीक के बरियारपट्टी एक कचनारी के भीतरी सड़क खंड में गश्ती में रहल सशस्त्र प्रहरी नायब निरीक्षक 48 वर्षक लक्ष्मण प्रसाद यादव के आइ भिनसर मृत्यु भेल अछि। भीतरी सड़क में आइ भिनसर 3 बजे के समय में जांच कर क्रम में स्कॉर्पियो टक्कर देने बाद यादव घायल भेल छलनि। घायल यादव के तत्काल इलाज करबाक लेल रामकुमार उमा प्रसाद स्मारक प्रादेशिक अस्पताल लहन लगायल गेल में अस्पताल द्वारा मृत घोषणा कयल गेल प्रहरी जानकारी देने अछि। यादव बडहरी बेस कैंप के कार्यरत छलनि त जिला प्रहरी सिराहा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र पासवान नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो टक्कर द क भारत देश भगला से टक्कर देने गाड़ी के खोज तलाश अखन भ रहल जानकारी देलनि। सशस्त्र प्रहरी 7 नंबर गन सिराहा के प्रमुख एसपी नरेश भंडारी नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली के देख क भाग क्रम में स्कॉर्पियो टक्कर द क ओतऽ से भागल सूचना प्राप्त भेल जिक्र केलनि। ओ अखन धरि स्कॉर्पियो दारू बोकने छल सूचना एलो पर स्कॉर्पियो नहीं भेटला से यकीन कह नहीं सकब जिक्र केलथि। धनुषा के धनुषाधाम नगरपालिका के वडा नंबर 1 में शांतिपूर्ण निर्वाचन भ रहल अछि। 3टा मतदान स्थल आ 4टा मतदान केंद्र रहल एहि वार्ड में रवि दिन भिनसर 7 बजे से मतदान जारी रहल अछि। निमाबी मोंगराहा मतदान स्थल आ वडा नंबर 1 कार्यालय में एक एकटा मतदान केंद्र रहल अछि त ठाकुर प्रसाद स्मृति प्रतिष्ठान सामुदायिक भवन गोविंदपुर मतदानी में मतदान केंद्र क आ ख रहल अछि। नेपाली कांग्रेस वडा अध्यक्ष जीतल विश्वनाथ यादव के जेठ 21 गते जेठ 31 गते 2081 में निधन भेलाक बाद ओतऽ चुनाव भ रहल अछि। वडा अध्यक्ष पद के लेल 20 गोटे उम्मीदवार चुनावी मैदान में रहल सहित एहि वार्ड में 3226 टा मतदाता रहल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल विभिन्न देश के लेल नियुक्त भेल राजदूत सबके शपथ ग्रहण करौने छनि। रवि दिन शीतल निवास में राष्ट्रपति पौडेल संयुक्त राज्य अमेरिका के लेल लोकदर्शन रेग्मी, संघीय गणतंत्र जर्मनी के लेल डाक्टर सेल रूपाखेती, सऊदी अरेबिया के अधिराज्य के लेल डाक्टर नरेश विक्रम ढकाल आ ऑस्ट्रेलिया के लेल चित्रलेखा यादव के शपथ ग्रहण कराओल गेल अछि। सरकार राजदूत में नियुक्त केने बाद संसदीय सुनवाई से अनुमोदन भेल राजदूत सबके राष्ट्रपति पौडेल किछ दिन पहिने ही नियुक्त केने छलनि। शपथ समारोह में परराष्ट्र मंत्री डाक्टर आरजू राणा देवा समेत उपस्थित रहल छलनि। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका में 2टा वडा अध्यक्ष के लेल मतदान जारी रहल अछि। नगरपालिका के वडा नंबर 1 आ 4 में वडा अध्यक्ष पद के लेल जारी रहल मतदान में दुनू वडा क अखन धरि 32% मतदान भेल निर्वाचन अधिकृत के कार्यालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। दुनू वार्ड के 3टा मतदान स्थल में पुरुष 663 93 आ महिला 694 क अखन धरि 1297 गोटे मतदान केने अछि। अखन धरि शान्तिपूर्ण अवस्थामे मतदान भेल जिल्ला प्रहरी कार्यालय सप्तरीके प्रहरी उपरीक्षक रणेन्द्र खतिवडा जानकारी देलनि। दुनू वार्डमे जम्मा मतदाता 3942 रहल अछि। सिन्धुपाल्चोक 12 नगरपालिकामे 400 केवी क्षमताके सब स्टेशन निर्माण धमाधम भ रहल अछि। तमाकोशी तथा सुनकोशी नदी आ ई नदी सबके सहायक नदी सबमे निर्माण होब लागल जलविद्युतीय आयोजना सबके बिजुली राष्ट्रिय प्रसारण प्रणालीमे प्रवाह कर आ देश भितरके प्रणालीके सिद्ध बनाब 12 सब स्टेशन निर्माण सुरु कयल गेलै। एहि ठाउँमे 220, 132 केवी आ 132 11 केवी सब स्टेशन निर्माण सम्पन्न क उपकरण सबके परीक्षण सम्पन्न समेत कयल गेल अछि। गैस इंसुलेटेड प्रणाली जीआईएस प्रविधि में आधारित 12 सब स्टेशन के सम्पूर्ण उपकरण निर्माण स्थल में आपूर्ति भ चुकल अछि। पावर ट्रांसफार्मर राखल सिभिल संरचना के निर्माण सम्पन्न करैत जड़ान समेत भेल अछि। नियंत्रण कक्ष जीआईएस के उपकरण राख भवन के सिभिल संरचना निर्माणाधीन रहलै त सिभिल संरचना के निर्माण सम्पन्न भेलाक बाद उपकरण के जड़ान सुरु हैत। सब स्टेशन के समग्र निर्माण प्रगति 70% के हाराहारी में समेत देखल गेल अछि। सब स्टेशन निर्माण आब लागल जेठ भीतर सम्पन्न होब जेहन काज भ रहल स्रोत द्वारा जानकारी कराओल गेलै। उपप्रधान एवं शहरी विकास मन्त्री प्रकाश मान सिंह काठमाडौँ महानगर वडा नम्बर 16 में पहुँच क मतदान केने छथि। काठमाडौँ महानगरपालिका वडा नम्बर 16 में रवि दिन भेल उपनिर्वाचन के क्रम में एहि क्षेत्र में मतदाता रहल सिंह मतदान केलनि। पकनाजाला स्थित युवक मावि मतदान केन्द्र से उ मतदान केलनि त मतदान बाद संचारकर्मी सब संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत लोकतंत्र के सुदृढ़ीकरण के लेल सबके उत्साहपूर्वक मतदान कर ऊपर वो जोर देलनि। अहिले त राम्रै छ म्यानेजमेन्ट, बुथ म्यानेजमेन्ट यो सबै कुराहरू चाहिँ राम्रै लागेको छ र चाहिँ बढी से बढी मतदाताहरूले चाहिँ आफ्नो चाहिँ मताधिकार प्रयोग गरेर एउटा चाहिँ राम्रो वडा अध्यक्ष चयन गर्नुको लागि सबैले चाहिँ भोटिङ आफ्नो जुन अधिकार हो भोटिङ राइट त्यसलाई चाहिँ सदुपयोग गर्नुहोस् भन्ने चाहिँ म भन्न चाहिँ चाहन्छु त्यही। वडा नम्बर 16 के अध्यक्ष मुकुन्द रिजाल के निधन भेलाक बाद रिक्त रहल पद में उपनिर्वाचन भ रहल है। एहि वार्ड के वडा अध्यक्ष पद में कांग्रेस, एमाले, रासोपा आ स्वतंत्र सहित 18 गोटे उम्मेदवार रहल अछि। सहकारी ठगी के आरोप में रासोपा सभापति रवि लामिछाने संग रवि दिन समेत बयान लेल गेल अछि। सरकारी वकील के कार्यालय काठमाडौँ में शुक्र दिन शुरू भेल बयान के रवि दिन समेत निरंतरता देल गेलै। काठमाडौँ काली माटी के स्वर्ण लक्ष्मी सहकारी के बचत अपचलन के आरोप में लामिछाने संग बयान लेल गेल सरकारी वकील कार्यालय काठमाडौँ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। बयान के लेल लामिछाने के पोखरा से बृहस्पति दिन काठमाडौँ आनल गेल छल। सभापति लामिछाने के बयान समाप्त भेलाक बाद पुनः पोखरा पठाब तैयारी प्रहरी के रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आई रवि दिन सोन चांदी के दाम घटल अछि। ऐसे पहले प्रतिदिन शुक्र के तोला 1600 रुपया से बढ़ल सोन के दाम आई प्रति तोला 400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापाबार सोना प्रति तोला 1,50,500 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन छापाबार सोन प्रति तोला 1,50,900 रुपया में कारोबार भेल छल। संगे आई रवि दिन चांदी के दाम घटल अछि। आई चांदी के दाम प्रति तोला 1840 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन चांदी प्रति तोला 1845 रुपया में कारोबार भेल छल। सरकार पेट्रोल के दाम बढ़ौने अछि। नेपाल आयल निगम एकटा विज्ञप्ति जारी करैत रवि दिन भिनसर 1 बजे से लागू भेल जेहन पेट्रोल के दाम लीटर के 1 रुपैया से बढ़ायल गेल जानकारी करौने अछि। भारतीय आयल कारपोरेशन आईओसी पठेने मूल्य सूची अनुसार निगम नया दाम तोकने है। निगम तय केने नया दाम देश भर के विभिन्न ठाउँ अनुसार लागू कयल गेल अछि। निगम पेट्रोलियम पदार्थ के दाम के लेल ठाउँ सबके 3 वर्ग विभाजन केने है। पहिल वर्ग में 4 अली, विराटनगर, वीरगंज, जनकपुर, अमलेखगंज, भलवारी, नेपालगंज आ धनगढ़ी क्षेत्र रहल अछि। एहि क्षेत्र में आब पेट्रोल के दाम 157 रुपैया 50 पैसा प्रति लीटर रहल है। अहिना दोसर वर्ग में सुर्खेत आ दांग रहल है। एहि क्षेत्र में पेट्रोल के दाम 159 रुपैया प्रति लीटर रहल है। तेसर वर्ग अंतर्गत काठमाडौँ, पोखरा आ दीपायल रहल अछि। एहि क्षेत्र में आब पेट्रोल के दाम 160 रुपैया प्रति लीटर रहल अछि। आयल निगम अंतर्राष्ट्रीय बाजार में अपने कच्चा तेल खरीद नहीं करैत अछि। आईओसी से अपने सब चाहे जते सब प्रकारक प्रशोधित पेट्रोलियम पदार्थ खरीद करैत आयल जानकारी करौने अछि। एना क पेट्रोलियम किनने बाफत आईओसी हरेक महीना 15-15 दिन में आयल निगम के मूल्य पठबैत आयल अछि। आईओसी पठेने मूल्य अनुसारे अंतर्राष्ट्रीय बाजार से किनने कच्चा तेल के लागत में आधारित होइत अछि। लागत मूल्य में अपन प्रशोधन शुल्क लगायत अन्य खर्च सब जोड़ क आईओसी नेपाल के निमित बिक्री मूल्य तय करैत आयल अछि। एहि के बाद आयल निगम पेट्रोलियम आयात केने बाफत सरकार के तीर पर भन्सार लगायत महसूल सब अपन प्रशासनिक खर्च, ढुवानी आ डीलर कमीशन समेत जोड़ क उपभोक्ता मूल्य तय कयल जाइत अछि। एना क अपने सब किनल गेल पेट्रोल, डीजल, मट्टी तेल, खाना बनाब एलपी गैस के दाम निर्धारण करैत आयल जानकारी कराओल गेल अछि। एहि प्रक्रिया में पेट्रोल के दाम तय होइत सबसे बड़का आधार कहल गेल आईओसी अंतर्राष्ट्रीय बाजार से किन्ने कच्चा तेल के दाम समेत रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लक उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सप्ताहव्यापी विवाह पंचमी आइ सब विधिवत शुरू भेल मुख्य प्रसंग। जनकपुर धाम में सप्ताहव्यापी रूप में मनायल जायवाला सीताराम विवाह पंचमी महोत्सव आइ सब विधिवत शुरू भेल अछि। त्रेतायुग में भगवान श्री राम आ आदर्श नारी सीता बीच विवाह भेल स्मरण में प्रत्येक वर्ष सप्ताहव्यापी रूप में विवाह पंचमी महोत्सव मनायल जाइत अछि। सीताराम विवाह पंचमी महोत्सव के पहिल दिन आइ नगर दर्शन कार्यक्रम रहल है। अहिना दोसर दिन सोम के फुलबारी लीला, तेसर दिन मंगल दिन धनुष यज्ञ, चारिम दिन बुध के तिलकोत्सव हैत। अहिना पाँचम दिन अगहन 20 गते मटकोर आ अगहन 21 गते राम सीता स्वयंवर संगी विवाह कार्यक्रम रहल अछि। अहिना महोत्सव के अंतिम दिन अगहन 22 गते राम कलेवा क अयोध्या से बारात के रूप में आयल साधु संत के विदाई केलाक बाद विवाह पंचमी महोत्सव विधिवत संपन्न हैत। विवाह पंचमी महोत्सव के भव्य रूप में संपन्न कर संबद्ध सबटा के जुट मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव आग्रह केलनि। हरेक वर्ष जेहन एहि वर्ष समेत विवाह पंचमी में सहभागी होब भारत के अयोध्या से प्रतीकात्मक रूप में बाराती आवक कार्यक्रम रहल अछि। अहिना मुख्यमंत्री सतीश सिंह के साथे विश्व हिंदू परिषद के पदाधिकारी अयोध्या स्थित श्री राम मंदिर के पुजारी लगायत श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र के अगुआ के हाले अयोध्या के भ्रमण करैत विवाह पंचमी में शरीक होबाक लेल आमंत्रण केने छलथि। सिरहा में स्कॉर्पियो के टक्कर से सशस्त्र प्रहरी के प्रहरी नायब निरीक्षक सही के मृत्यु भेल अछि। नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो के टक्कर से नेपाल भारत सीमा नजदीक के बरियारपट्टी एक कचनारी के भीतरी सड़क खंड में गश्ती में रहल सशस्त्र प्रहरी नायब निरीक्षक 48 वर्षक लक्ष्मण प्रसाद यादव के आइ भिनसर मृत्यु भेल अछि। भित्री सड़क में आइ भिनसर 3 बजे के समय में जांच कर क्रम में स्कॉर्पियो टक्कर देने बाद यादव घायल भेल छलनि। घायल यादव के तत्काल इलाज करबाक लेल रामकुमार उमा प्रसाद स्मारक प्रादेशिक अस्पताल लहन लगायल गेल में अस्पताल द्वारा मृत घोषणा कयल गेल प्रहरी जानकारी देने अछि। यादव बडहरी बेस कैंप के कार्यरत छलनि त जिला प्रहरी सिराहा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र पासवान नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो टक्कर द क भारत देश भगला सा टक्कर देने गाड़ी के खोज तलाश अखन भ रहल जानकारी देलनि। सशस्त्र प्रहरी 7 नंबर गन सिराहा के प्रमुख एसपी नरेश भंडारी नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली के देख क भाग क्रम में स्कॉर्पियो टक्कर द क ओतऽ से भागल सूचना प्राप्त भेल जिक्र केलनि। ओ अखन धरि स्कॉर्पियो दारू बोकने छल सूचना एलो पर स्कॉर्पियो नहीं भेटला से यकीन कह नहीं सकब जिक्र केलथि। धनुषा के धनुषाधाम नगरपालिका के वडा नंबर 1 में शांतिपूर्ण निर्वाचन भ रहल अछि। 3टा मतदान स्थल आ 4टा मतदान केंद्र रहल एहि वार्ड में रवि दिन भिनसर 7 बजे से मतदान जारी रहल है। निमाबी मोंगराहा मतदान स्थल आ वडा नंबर 1 कार्यालय में एक एकटा मतदान केंद्र रहल अछि त ठाकुर प्रसाद स्मृति प्रतिष्ठान सामुदायिक भवन गोविंदपुर मतदानी में मतदान केंद्र क आ ख रहल अछि। नेपाली कांग्रेस वडा अध्यक्ष जीतल विश्वनाथ यादव के जेठ 21 गते जेठ 31 गते 2081 में निधन भेलाक बाद ओतऽ चुनाव भ रहल अछि। वडा अध्यक्ष पद के लेल 20 गोटे उम्मीदवार चुनावी मैदान में रहल सहित एहि वार्ड में 3226 टा मतदाता रहल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल विभिन्न देश के लेल नियुक्त भेल राजदूत सबके शपथ ग्रहण करौने छनि। रवि दिन शीतल निवास में राष्ट्रपति पौडेल संयुक्त राज्य अमेरिका के लेल लोकदर्शन रेग्मी, संघीय गणतंत्र जर्मनी के लेल डाक्टर सेल रूपाखेती, सऊदी अरेबिया के अधिराज्य के लेल डाक्टर नरेश विक्रम ढकाल आ ऑस्ट्रेलिया के लेल चित्रलेखा यादव के शपथ ग्रहण कराओल गेल अछि। सरकार राजदूत में नियुक्त केने बाद संसदीय सुनवाई से अनुमोदन भेल राजदूत सबके राष्ट्रपति पौडेल किछ दिन पहिने ही नियुक्त केने छलनि। शपथ समारोह में परराष्ट्र मंत्री डाक्टर आरजू राणा देवा समेत उपस्थित रहल छलनि। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका में 2टा वडा अध्यक्ष के लेल मतदान जारी रहल अछि। नगरपालिका के वडा नंबर 1 आ 4 में वडा अध्यक्ष पद के लेल जारी रहल मतदान में दुनू वडा क अखन धरि 32% मतदान भेल निर्वाचन अधिकृत के कार्यालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। दुनू वार्ड के 3टा मतदान स्थल में पुरुष 693 आ महिला 694 क अखन धरि 1297 गोटे मतदान केने अछि। अखन धरि शांतिपूर्ण अवस्था में मतदान भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रहरी उपरीक्षक रणेन्द्र खतिवड़ा जानकारी देलनि। दुनू वार्ड में जमा मतदाता 3942 रहल अछि। सिंधुपाल्चोक 12 विषय नगरपालिका में 400 केवी क्षमता के सब स्टेशन निर्माण धमाधम भ रहल अछि। तमाकोसी तथा सुनकोसी नदी आ ई नदी सबके सहायक नदी समेत निर्माण होब लागल जल विद्युतीय आयोजना सबके बिजुली राष्ट्रीय प्रसारण प्रणाली में प्रवाह कर आ देश भीतर के प्रणाली के सिद्ध बनाव 12 विषय सब स्टेशन निर्माण शुरू कयल गेलै। एहि ठाम में 220, 132 केवी आ 132 11 केवी सब स्टेशन निर्माण संपन्न क उपकरण सबके परीक्षण संपन्न समेत कयल गेल अछि। गैस इंसुलेटेड प्रणाली GIS प्रविधि में आधारित 12 विशेष सब स्टेशन के संपूर्ण उपकरण निर्माण स्थल में आपूर्ति भ चुकल अछि। पावर ट्रांसफार्मर राख सिविल संरचना के निर्माण संपन्न करैत जड़ान समेत भेल अछि। नियंत्रण कक्ष GIS के उपकरण राख भवन के सिविल संरचना निर्माणाधीन रहले त सिविल संरचना के निर्माण संपन्न भेलाक बाद उपकरण के जड़ान शुरू हैत। सब स्टेशन के समग्र निर्माण प्रगति 70% के हाराहारी में समेत देखल गेल अछि। सब स्टेशन निर्माण आब लागल जेठ भीतर संपन्न होब जेहन काज भ रहल स्रोत द्वारा जानकारी कराओल गेलै। उपप्रधान एवं शहरी विकास मन्त्री प्रकाश मान सिंह काठमाडौँ महानगर वडा नम्बर 16 में पहुँच कर मतदान केने छथि। काठमाडौँ महानगरपालिका वडा नम्बर 16 में रवि दिन भेल उपनिर्वाचन के क्रम में एहि क्षेत्र में मतदाता रहल सिंह मतदान केलनि। पकनाजाला स्थित युवक मावि मतदान केन्द्र से ओ मतदान केलनि त मतदान बाद संचारकर्मी सब संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत लोकतंत्र के सुदृढ़ीकरण के लेल सबके उत्साहपूर्वक मतदान कर ऊपर ओ जोर देलनि। अहिले त राम्रै छ म्यानेजमेन्ट, बुथ म्यानेजमेन्ट यो सबै कुराहरु चाहिँ राम्रै लागेको छ र चाहिँ बढी से बढी मतदाताहरूले चाहिँ आफ्नो चाहिँ मताधिकार प्रयोग गरेर एउटा चाहिँ राम्रो वडा अध्यक्ष चयन गर्नुको लागि सबैले चाहिँ भोटिङ आफ्नो जुन अधिकार हो भोटिङ राइट त्यसलाई चाहिँ सदुपयोग गर्नुहोस् भन्ने चाहिँ म भन्न चाहिँ चाहन्छु त्यही। वडा नम्बर 16 के अध्यक्ष मुकुन्द रिजाल के निधन भेलाक बाद रिक्त रहल पद में उपनिर्वाचन भ रहल है। एहि वार्ड के वडा अध्यक्ष पद में कांग्रेस, एमाले, रासोपा आ स्वतंत्र सहित 18 गोटे उम्मीदवार रहल अछि। सहकारी ठगी के आरोप में रासोपा सभापति रवि लामिछाने संग रवि दिन समेत बयान लेल गेल अछि। सरकारी वकील के कार्यालय काठमाडौँ में शुक्र दिन शुरू भेल बयान के रवि दिन समेत निरंतरता देल गेलै। काठमाडौँ काली माटी के स्वर्ण लक्ष्मी सहकारी के बचत अपचलन के आरोप में लामिछाने संग बयान लेल गेल सरकारी वकील कार्यालय काठमाडौँ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। बयान के लेल लामिछाने के पोखरा से बृहस्पति दिन काठमाडौँ आनल गेल छल। सभापति लामिछाने के बयान समाप्त भेला के बाद पुनः पोखरा पठाव तैयारी प्रहरी के रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में आई रवि दिन सोन चांदी के दाम घटल अछि। ऐसे पहले प्रतिदिन शुक्र के तोला 1600 रुपया से बढ़ल सोन के दाम आई प्रति तोला 400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापाबार सोना प्रति तोला 1,50,500 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन छापाबार सोन प्रति तोला 1,50,900 रुपया में कारोबार भेल छल। संगे आई रवि दिन चांदी के दाम घटल अछि। आई चांदी के दाम प्रति तोला 1840 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन चांदी प्रति तोला 1845 रुपया में कारोबार भेल छल। सरकार पेट्रोल के दाम बढ़ौने अछि। नेपाल आयल निगम एकटा विज्ञप्ति जारी करैत रवि दिन भिनसर 1 बजे से लागू भेल जेहन पेट्रोल के दाम लीटर के 1 रुपया से बढ़ायल गेल जानकारी करौने अछि। भारतीय आयल कारपोरेशन आईओसी पठेने मूल्य सूची अनुसार निगम नया दाम तोकने है। निगम तय केने नया दाम देशभर के विभिन्न ठाउँ अनुसार लागू कयल गेल अछि। निगम पेट्रोलियम पदार्थ के दाम के लेल ठाउँ सबके 3 वर्ग विभाजन केने है। पहिल वर्ग में 4 अली, विराटनगर, वीरगंज, जनकपुर, अमलेखगंज, भलवारी, नेपालगंज आ धनगढ़ी क्षेत्र रहल अछि। एहि क्षेत्र में आप पेट्रोल के दाम 157 रुपया 50 पैसा प्रति लीटर रहल है। अहिना दोसर वर्ग में सुर्खेत आ दांग रहल है। एहि क्षेत्र में पेट्रोल के दाम 159 रुपया प्रति लीटर रहल है। तब तेसर वर्ग अंतर्गत काठमाडौँ, पोखरा आ दीपायल रहल अछि। एहि क्षेत्र में आप पेट्रोल के दाम 160 रुपया प्रति लीटर रहल अछि। आयल निगम अंतर्राष्ट्रीय बाजार में अपने कच्चा तेल खरीद नहीं करैत अछि। आईओसी से अपने सब चाहे जते सब प्रकारक प्रशोधित पेट्रोलियम पदार्थ खरीद करे त्यार जानकारी करौने अछि। एना क पेट्रोलियम किनने बाफत आईओसी हरेक महीना 15-15 दिन में आयल निगम के मूल्य पठबैत आयल अछि। आईओसी पठेने मूल्य अनुसारे अंतर्राष्ट्रीय बाजार से किनने कच्चा तेल के लागत में आधारित होइत अछि। लागत मूल्य में अपन प्रशोधन शुल्क लगायत अन्य खर्च सब जोड़ के आईओसी नेपाल के निमित्त बिक्री मूल्य तय करैत आयल अछि। एहि के बाद आयल निगम पेट्रोलियम आयात केने बापत सरकार के तीर पर भन्सार लगायत महसूल सब अपन प्रशासनिक खर्च ढुवानी आ डीलर कमीशन समेत जोड़ के उपभोक्ता मूल्य तय कयल जाइत अछि। एना क अपने सब किनल गेल पेट्रोल डीजल मट्टी तेल खाना बनाब एलपी गैस के दाम निर्धारण करैत आयल जानकारी कराओल गेल अछि। एहि प्रक्रिया में पेट्रोल के दाम तय होइत सबसे बड़का आधार कहल गेल आईओसी अंतर्राष्ट्रीय बाजार से किन्ने कच्चा तेल के दाम समेत रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लक उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सप्ताहव्यापी विवाह पंचमी आइ सब विधिवत शुरू भेल। मुख्य प्रसंग सँ जनकपुर धाम में सप्ताहव्यापी रूप में मनायल जायवला सीताराम विवाह पंचमी महोत्सव आइ सब विधिवत शुरू भेल अछि। त्रेतायुग में भगवान श्री राम आ आदर्श नारी सीता बीच विवाह भेल स्मरण में प्रत्येक वर्ष सप्ताहव्यापी रूप में विवाह पंचमी महोत्सव मनायल जाइत अछि। सीताराम विवाह पंचमी महोत्सव के पहिल दिन आइ नगर दर्शन कार्यक्रम रहल अछि। अहिना दोसर दिन सोम के फुलबारी लीला, तेसर दिन मंगल दिन धनुष यज्ञ, चारिम दिन बुध के तिलोकोत्सव हैत। अहिना पाँचम दिन अगहन 20 गते मटकोर आ अगहन 21 गते राम सीता स्वयंवर संगी विवाह कार्यक्रम रहल अछि। अहिना महोत्सव के अंतिम दिन अगहन 22 गते राम कलेवा क अयोध्या से बारात के रूप में आयल साधु संत के विदाई केलाक बाद विवाह पंचमी महोत्सव विधिवत संपन्न हैत। विवाह पंचमी महोत्सव के भव्य रूप में संपन्न कर संबद्ध सबटा के जुट मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव आग्रह केलनि। हरेक वर्ष जेहन एहि वर्ष समेत विवाह पंचमी में सहभागी होब भारत के अयोध्या से प्रतीकात्मक रूप में बाराती आवक कार्यक्रम रहल अछि। अहिना मुख्यमंत्री सतीश सिंह के साथे विश्व हिंदू परिषद के पदाधिकारी अयोध्या स्थित श्री राम मंदिर के पुजारी लगायत श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र के अगुआ के हाले अयोध्या के भ्रमण करैत विवाह पंचमी में शरीक होबाक लेल आमंत्रण केने छलथि। सिरहा में स्कॉर्पियो के टक्कर से सशस्त्र प्रहरी के प्रहरी नायब निरीक्षक सही के मृत्यु भेल अछि। नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो के टक्कर से नेपाल भारत सीमा नजदीक के बरियारपट्टी एक कचनारी के भीतरी सड़क खंड में गश्ती में रहल सशस्त्र प्रहरी नायब निरीक्षक 48 वर्षक लक्ष्मण प्रसाद यादव के आइ भिनसर मृत्यु भेल अछि। भीतरी सड़क में आइ भिनसर 3 बजे के समय में जांच कर क्रम में स्कॉर्पियो टक्कर देने बाद यादव घायल भेल छलनि। घायल यादव के तत्काल इलाज करबाक लेल रामकुमार उमा प्रसाद स्मारक प्रादेशिक अस्पताल लहन लगायल गेल में अस्पताल द्वारा मृत घोषणा कयल गेल प्रहरी जानकारी देने अछि। यादव बडहरी बेस कैंप के कार्यरत छलनि त जिला प्रहरी सिराहा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र पासवान नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो टक्कर द क भारत देश भगला से टक्कर देने गाड़ी के खोज तलाश अखन भ रहल जानकारी देलनि। सशस्त्र प्रहरी 7 नंबर गन सिराहा के प्रमुख एसपी नरेश भंडारी नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली के देख क भाग क्रम में स्कॉर्पियो टक्कर द क ओतऽ से भागल सूचना प्राप्त भेल जिक्र केलनि। ओ अखन धरि स्कॉर्पियो दारू बोकने छल सूचना एलो पर स्कॉर्पियो नहीं भेटला से यकीन कह नहीं सकब जिक्र केलथि। धनुषा के धनुषाधाम नगरपालिका के वडा नंबर 1 में शांतिपूर्ण निर्वाचन भ रहल अछि। 3टा मतदान स्थल आ 4टा मतदान केंद्र रहल एहि वार्ड में रवि दिन भिनसर 7 बजे से मतदान जारी रहल अछि। निमाबी मोंगराहा मतदान स्थल आ वडा नंबर 1 कार्यालय में एक एकटा मतदान केंद्र रहल अछि त ठाकुर प्रसाद स्मृति प्रतिष्ठान सामुदायिक भवन गोविंदपुर मतदानी में मतदान केंद्र क आ ख रहल अछि। नेपाली कांग्रेस वडा अध्यक्ष जीतल विश्वनाथ यादव के जेठ 21 गते 2000 माफ करब जेठ 31 गते 2081 में निधन भेलाक बाद वत चुनाव भ रहल अछि। वडा अध्यक्ष पद के लेल 20 गोटे उम्मेदवार चुनावी मैदान में रहल सहित एहि वार्ड में 3226 टा मतदाता रहल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल विभिन्न देश के लेल नियुक्त भेल राजदूत सबके शपथ ग्रहण करौने छनि। रविदिन शीतल निवास में राष्ट्रपति पौडेल संयुक्त राज्य अमेरिका के लेल लोकदर्शन रेग्मी, संघीय गणतंत्र जर्मनी के लेल डाक्टर सेल रूपाखेती, सऊदी अरेबिया के अधिराज्य के लेल डाक्टर नरेश विक्रम ढकाल आ ऑस्ट्रेलिया के लेल चित्रलेखा यादव के शपथ ग्रहण कराओल गेल अछि। सरकार राजदूत में नियुक्त केने बाद संसदीय सुनवाई से अनुमोदन भेल राजदूत सबके राष्ट्रपति पौडेल किछ दिन पहिने ही नियुक्त केने छलनि। शपथ समारोह में परराष्ट्र मंत्री डाक्टर आरजू राणा देवा समेत उपस्थित रहल छलिन। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका में दुटा वडा अध्यक्ष के लेल मतदान जारी रहल अछि। नगरपालिका के वडा नंबर 1 आ 4 में वडा अध्यक्ष पद के लेल जारी रहल मतदान में दुनू वडा क अखन धरि 32% मतदान भेल निर्वाचन अधिकृत के कार्यालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। दुनू वार्ड के 3टा मतदान स्थल में पुरुष 693 आ महिला 694 क अखन धरि 1297 गोटे मतदान केने अछि। अखन धरि शांतिपूर्ण अवस्था में मतदान भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रहरी उपरीक्षक रणेन्द्र खतिवड़ा जानकारी देलनि। दुनू वार्ड में जमा मतदाता 3942 रहल अछि। सिंधुपाल्चोक 12 विषय नगरपालिका में 400 केवी क्षमता के सब स्टेशन निर्माण धमाधम भ रहल अछि। तमाकोसी तथा सुनकोसी नदी आ ई नदी सबके सहायक नदी समेत निर्माण होब लागल जलविद्युतीय आयोजना सबके बिजुली राष्ट्रीय प्रसारण प्रणाली में प्रवाह कर आ देश भीतर के प्रणाली के सिद्ध बनाव 12 विषय सब स्टेशन निर्माण शुरू कयल गेलै। एहि ठाम में 220, 132 केवी आ 132 11 केवी सब स्टेशन निर्माण संपन्न क उपकरण सबके परीक्षण संपन्न समेत कयल गेल अछि। गैस इंसुलेटेड प्रणाली GIS प्रविधि में आधारित 12 विषय सब स्टेशन के संपूर्ण उपकरण निर्माण स्थल में आपूर्ति भ चुकल अछि। पावर ट्रांसफार्मर राख सिविल संरचना के निर्माण संपन्न करैत जड़ान समेत भेल अछि। नियंत्रण कक्ष GIS के उपकरण राख भवन के सिविल संरचना निर्माणाधीन रहले त सिविल संरचना के निर्माण संपन्न भेलाक बाद उपकरण के जड़ान शुरू हैत। सब स्टेशन के समग्र निर्माण प्रगति 70% के हाराहारी में समेत देखल गेल अछि। सब स्टेशन निर्माण आब लागल जेठ भीतर संपन्न होब जेहन काज भ रहल स्रोत द्वारा जानकारी कराओल गेलै। उपप्रधान एवं शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह काठमाडौँ महानगर वडा नंबर 16 में पहुँच कर मतदान केने छथि। काठमाडौँ महानगरपालिका वडा नंबर 16 में रवि दिन भेल उपनिर्वाचन के क्रम में एहि क्षेत्र में मतदाता रहल सिंह मतदान केलनि। पकनाजाला स्थित युवक मावि मतदान केंद्र से ओ मतदान केलनि त मतदान बाद संचारकर्मी सब संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत लोकतंत्र के सिद्धिकरण के लेल सबके उत्साहपूर्वक मतदान कर ऊपर ओ जोर देलनि। अहिले त राम्रै छ म्यानेजमेन्ट, बुथ म्यानेजमेन्ट यो सबै कुराहरु चाहिँ राम्रै लागेको छ। र चाहिँ बढी से बढी मतदाताहरूले चाहिँ आफ्नो चाहिँ मताधिकार प्रयोग गरेर एउटा चाहिँ राम्रो वडा अध्यक्ष चयन गर्नुको लागि सबैले चाहिँ भोटिङ आफ्नो जुन अधिकार हो भोटिङ राइट त्यसलाई चाहिँ सदुपयोग गर्नुहोस् भन्ने चाहिँ म भन्न चाहिँ चाहन्छु। त्यही। वडा नंबर 16 के अध्यक्ष मुकुंद रिजाल के निधन भेलाक बाद रिक्त रहल पद में उपनिर्वाचन भ रहल है। एहि वार्ड के वडा अध्यक्ष पद में कांग्रेस, एमाले, रासोपा आ स्वतंत्र सहित 18 गोटे उम्मीदवार रहल अछि। सहकारी ठगी के आरोप में रासोपा सभापति रवि लामिछाने संग रवि दिन समेत बयान लेल गेल अछि। सहकारी सरकारी वकील के कार्यालय काठमाडौँ में शुक्र दिन शुरू भेल बयान के रवि दिन समेत निरंतरता देल गेलै। काठमाडौँ काली माटी के स्वर्ण लक्ष्मी सहकारी के बचत अपचलन के आरोप में लामिछाने संग बयान लेल गेल सरकारी वकील कार्यालय काठमाडौँ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। बयान के लेल लामिछाने के पोखरा से बृहस्पति दिन काठमाडौँ आनल गेल छल। सभापति लामिछाने के बयान समाप्त भेला के बाद पुनः पोखरा पठाव तैयारी प्रहरी के रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आई रवि दिन सोन चांदी के दाम घटल अछि। ऐसे पहिने प्रतिदिन शुक्र के तोला 1600 रुपया से बढ़ल सोन के दाम आई प्रति तोला 400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापाबार सोना प्रति तोला 1,50,500 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन छापाबार सोन प्रति तोला 1,50,900 रुपया में कारोबार भेल छल। संगे आई रवि दिन चांदी के दाम घटल अछि। आई चांदी के दाम प्रति तोला 1840 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन चांदी प्रति तोला 1845 रुपया में कारोबार भेल छल। सरकार पेट्रोल के दाम बढ़ौने अछि। नेपाल आयल निगम एकटा विज्ञप्ति जारी करैत रवि दिन भिनसर 1 बजे से लागू भेल जेहन पेट्रोल के दाम लीटर के 1 रुपया से बढ़ायल गेल जानकारी करौने अछि। भारतीय आयल कारपोरेशन आईओसी पठेने मूल्य सूची अनुसार निगम नया दाम तोकने है। निगम तय केने नया दाम देशभर के विभिन्न ठाउँ अनुसार लागू कयल गेल अछि। निगम पेट्रोलियम पदार्थ के दाम के लेल ठाउँ सबके 3 वर्ग विभाजन केने है। पहिल वर्ग में 4 अली, विराटनगर, वीरगंज, जनकपुर, अमलेखगंज, भलवारी, नेपालगंज आ धनगढ़ी क्षेत्र रहल अछि। एहि क्षेत्र में आप पेट्रोल के दाम 157 रुपया 50 पैसा प्रति लीटर रहल है। अहिना दोसर वर्ग में सुर्खेत आ दांग रहल है। एहि क्षेत्र में पेट्रोल के दाम 159 रुपया प्रति लीटर रहल है। तेसर वर्ग अंतर्गत काठमाडौँ, पोखरा आ दीपायल रहल अछि। एहि क्षेत्र में आप पेट्रोल के दाम 160 रुपया प्रति लीटर रहल अछि। आयल निगम अंतर्राष्ट्रीय बाजार में अपने कच्चा तेल खरीद नहीं करैत अछि। आईओसी से अपने सब चाहे जते सब प्रकारक प्रशोधित पेट्रोलियम पदार्थ खरीद करैत आयल जानकारी करौने अछि। एना क पेट्रोलियम किनने बाफत आईओसी हरेक महीना 15-15 दिन में आयल निगम के मूल्य पठबैत आयल अछि। आईओसी पठेने मूल्य अनुसारे अंतर्राष्ट्रीय बाजार से किनने कच्चा तेल के लागत में आधारित होइत अछि। लागत मूल्य में अपन प्रशोधन शुल्क लगायत अन्य खर्च सब जोड़ क आईओसी नेपाल के निमित बिक्री मूल्य तय करैत आयल अछि। एहि के बाद आयल निगम पेट्रोलियम आयात केने बाफत सरकार के तीर पर भन्सार लगायत महसूल सब अपन प्रशासनिक खर्च, ढुवानी आ डीलर कमीशन समेत जोड़ क उपभोक्ता मूल्य तय कयल जाइत अछि। एना क अपने सब किनल गेल पेट्रोल, डीजल, मट्टी तेल, खाना बनाब, एलपी गैस के दाम निर्धारण करैत आयल जानकारी कराओल गेल अछि। एहि प्रक्रिया में पेट्रोल के दाम तय होइत सबसे बड़का आधार कहल गेल आईओसी अंतर्राष्ट्रीय बाजार से किन्ने कच्चा तेल के दाम समेत रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सप्ताहव्यापी विवाह पंचमी आई सब विधिवत शुरू भेल मुख्य प्रसंग सँ। जनकपुर धाम में सप्ताहव्यापी रूप में मनायल जायवाला सीताराम विवाह पंचमी महोत्सव आई सब विधिवत शुरू भेल अछि। त्रेतायुग में भगवान श्री राम आ आदर्श नारी सीता बीच विवाह भेल स्मरण में प्रत्येक वर्ष सप्ताहव्यापी रूप में विवाह पंचमी महोत्सव मनायल जाइत अछि। सीताराम विवाह पंचमी महोत्सव के पहिल दिन आइ नगर दर्शन कार्यक्रम रहल अछि। अहिना दोसर दिन सोम के फुलबारी लीला, तेसर दिन मंगल दिन धनुष यज्ञ, चारिम दिन बुध के तिलकोत्सव हैत। अहिना पाँचम दिन अगहन 20 गते मटकोर आ अगहन 21 गते राम सीता स्वयंवर संगी विवाह कार्यक्रम रहल अछि। अहिना महोत्सव के अंतिम दिन अगहन 22 गते राम कलेवा क अयोध्या से बारात के रूप में आयल साधु संत के विदाई केलाक बाद विवाह पंचमी महोत्सव विधिवत संपन्न हैत। विवाह पंचमी महोत्सव के भव्य रूप में संपन्न कर संबद्ध सबटा के जुट मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव आग्रह केलनि। हरेक वर्ष जेहन एहि वर्ष में विवाह पंचमी में सहभागी होब भारत के अयोध्या से प्रतीकात्मक रूप में बाराती आवक कार्यक्रम रहल अछि। अहिना मुख्यमंत्री सतीश सिंह के साथे विश्व हिंदू परिषद के पदाधिकारी अयोध्या स्थित श्री राम मंदिर के पुजारी लगायत श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र के अगुआ के हाले अयोध्या के भ्रमण करैत विवाह पंचमी में शरीक होबाक लेल आमंत्रण केने छलथि। सिरहा में स्कॉर्पियो के टक्कर से सशस्त्र प्रहरी के प्रहरी नायब निरीक्षक सही के मृत्यु भेल अछि। नंबर नहीं खुजल स्कॉर्पियो के टक्कर से नेपाल भारत सीमा नजदीक के बरियारपट्टी एक कचनारी के भीतरी सड़क खंड में गश्ती में रहल सशस्त्र प्रहरी नायब निरीक्षक 48 वर्षक लक्ष्मण प्रसाद यादव के आइ भिनसर मृत्यु भेल अछि। भीतरी सड़क में आइ भिनसर 3 बजे के समय में जांच कर क्रम में स्कॉर्पियो टक्कर देने बाद यादव घायल भेल छलनि। घायल यादव के तत्काल इलाज करबाक लेल रामकुमार उमा प्रसाद स्मारक प्रादेशिक अस्पताल लहन लगायल गेल में अस्पताल द्वारा मृत घोषणा कयल गेल प्रहरी जानकारी देने अछि। यादव बडहरी बेस कैंप के कार्यरत छलनि त जिला प्रहरी सिराहा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र पासवान नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो टक्कर द क भारत देश भगला से टक्कर देने गाड़ी के खोज तलाश अखन भ रहल जानकारी देलनि। सशस्त्र प्रहरी 7 नंबर गन सिराहा के प्रमुख एसपी नरेश भंडारी नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली के देख क भाग क्रम में स्कॉर्पियो टक्कर द क ओतऽ से भागल सूचना प्राप्त भेल जिक्र केलनि। ओ अखन धरि स्कॉर्पियो दारू बोकने छल सूचना एलो पर स्कॉर्पियो नहीं भेटला से यकीन कह नहीं सकब जिक्र केलथि। धनुषा के धनुषाधाम नगरपालिका के वडा नंबर 1 में शांतिपूर्ण निर्वाचन भ रहल अछि। 3टा मतदान स्थल आ 4टा मतदान केंद्र रहल एहि वार्ड में रवि दिन भिनसर 7 बजे से मतदान जारी रहल अछि। निमाबी मोंगराहा मतदान स्थल आ वडा नंबर 1 कार्यालय में एक एकटा मतदान केंद्र रहल अछि त ठाकुर प्रसाद स्मृति प्रतिष्ठान सामुदायिक भवन गोविंदपुर मतदानी में मतदान केंद्र क आ ख रहल अछि। नेपाली कांग्रेस वडा अध्यक्ष जीतल विश्वनाथ यादव के जेठ 21 गते जेठ 31 गते 2081 में निधन भेलाक बाद ओतऽ चुनाव भ रहल अछि। वडा अध्यक्ष पद के लेल 20 गोटे उम्मीदवार चुनावी मैदान में रहल सहित एहि वार्ड में 3226 टा मतदाता रहल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल विभिन्न देश के लेल नियुक्त भेल राजदूत सबके शपथ ग्रहण करौने छनि। रवि दिन शीतल निवास में राष्ट्रपति पौडेल संयुक्त राज्य अमेरिका के लेल लोकदर्शन रेग्मी, संघीय गणतंत्र जर्मनी के लेल डाक्टर सेल रूपाखेती, सऊदी अरेबिया के अधिराज्य के लेल डाक्टर नरेश विक्रम ढकाल आ ऑस्ट्रेलिया के लेल चित्रलेखा यादव के शपथ ग्रहण कराओल गेल अछि। सरकार राजदूत में नियुक्त केने बाद संसदीय सुनवाई से अनुमोदन भेल राजदूत सबके राष्ट्रपति पौडेल किछ दिन पहिने ही नियुक्त केने छलनि। शपथ समारोह में परराष्ट्र मंत्री डाक्टर आरजू राणा देवा समेत उपस्थित रहल छलनि। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका में 2टा वडा अध्यक्ष के लेल मतदान जारी रहल अछि। नगरपालिका के वडा नंबर 1 आ 4 में वडा अध्यक्ष पद के लेल जारी रहल मतदान में दुनू वडा क अखन धरि 32% मतदान भेल निर्वाचन अधिकृत के कार्यालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। दुनू वार्ड के 3टा मतदान स्थल में पुरुष 93 आ महिला 694 क अखन धरि 1297 गोटे मतदान केने अछि। अखन धरि शान्तिपूर्ण अवस्था में मतदान भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रहरी उपरीक्षक रणेन्द्र खतिवड़ा जानकारी देलनि। दुनू वार्ड में जमा मतदाता 3942 रहल अछि। सिन्धुपाल्चोक 12 विसे नगरपालिका में 400 केवी क्षमता के सब स्टेशन निर्माण धमाधम भ रहल अछि। तमाकोसी तथा सुनकोसी नदी आ ई नदी सबके सहायक नदी समेत निर्माण होब लागल जलविद्युतीय आयोजना सबके बिजुली राष्ट्रिय प्रसारण प्रणाली में प्रवाह कर आ देश भीतर के प्रणाली के सिद्ध बनाव 12 विसे सब स्टेशन निर्माण शुरू कयल गेलै। एहि ठाम में 220 132 केवी आ 132 11 केवी सब स्टेशन निर्माण सम्पन्न क उपकरण सबके परीक्षण सम्पन्न समेत कयल गेल अछि। गैस इंसुलेटेड प्रणाली GIS प्रविधि में आधारित 12 विसे सब स्टेशन के सम्पूर्ण उपकरण निर्माण स्थल में आपूर्ति भ चुकल अछि। पावर ट्रांसफार्मर राख सिभिल संरचना के निर्माण सम्पन्न करैत जड़ान समेत भेल अछि। नियंत्रण कक्ष GIS के उपकरण राख भवन के सिभिल संरचना निर्माणाधीन रहले त सिभिल संरचना के निर्माण सम्पन्न भेलाक बाद उपकरण के जड़ान शुरू हैत। सब स्टेशन के समग्र निर्माण प्रगति 70% के हाराहारी में समेत देखल गेल अछि। सब स्टेशन निर्माण आब लागल जेठ भीतर सम्पन्न होब जेहन काज भ रहल स्रोत द्वारा जानकारी कराओल गेलै। उपप्रधान एवं शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह काठमाडौँ महानगर वडा नंबर 16 में पहुँच कर मतदान केने छथि। काठमाडौँ महानगरपालिका वडा नंबर 16 में रवि दिन भेल उपनिर्वाचन के क्रम में एहि क्षेत्र में मतदाता रहल सिंह मतदान केलनि। पकनाजाला स्थित युवक मावि मतदान केंद्र से ओ मतदान केलनि त मतदान बाद संचारकर्मी सब संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत लोकतंत्र के सिद्धिकरण के लेल सबके उत्साहपूर्वक मतदान कर ऊपर ओ जोर देलनि। अहिले त राम्रै छ म्यानेजमेन्ट, बुथ म्यानेजमेन्ट यो सबै कुराहरु चाहिँ राम्रै लागेको छ र चाहिँ बढी से बढी मतदाताहरूले चाहिँ आफ्नो चाहिँ मताधिकार प्रयोग गरेर एउटा चाहिँ राम्रो वडा अध्यक्ष चयन गर्नुको लागि सबैले चाहिँ भोटिङ आफ्नो जुन अधिकार हो भोटिङ राइट त्यसलाई चाहिँ सदुपयोग गर्नुहोस् भन्ने चाहिँ म भन्न चाहिँ चाहन्छु त्यही। वडा नंबर 16 के अध्यक्ष मुकुंद रिजाल के निधन भेलाक बाद रिक्त रहल पद में उपनिर्वाचन भ रहल है। एहि वार्ड के वडा अध्यक्ष पद में कांग्रेस, एमाले, रासोपा आ स्वतंत्र सहित 18 गोटे उम्मीदवार रहल अछि। सहकारी ठगी के आरोप में रासोपा सभापति रवि लामिछाने संग रवि दिन समेत बयान लेल गेल अछि। सरकारी वकील के कार्यालय काठमाडौँ में शुक्र दिन शुरू भेल बयान के रवि दिन समेत निरंतरता देल गेलै। काठमाडौँ काली माटी के स्वर्ण लक्ष्मी सहकारी के बचत अपचलन के आरोप में लामिछाने संग बयान लेल गेल सरकारी वकील कार्यालय काठमाडौँ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। बयान के लेल लामिछाने के पोखरा से बृहस्पति दिन काठमाडौँ आनल गेल छल। सभापति लामिछाने के बयान समाप्त भेलाक बाद पुनः पोखरा पठाव तैयारी प्रहरी के रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में आई रवि दिन सोन चांदी के दाम घटल अछि। ऐसे पहिने प्रतिदिन शुक्र के तोला 1600 रुपया से बढ़ल सोन के दाम आई प्रति तोला 400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापाबार सोना प्रति तोला 1,50,500 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन छापाबार सोन प्रति तोला 1,50,900 रुपया में कारोबार भेल छल। संगे आई रवि दिन चांदी के दाम घटल अछि। आई चांदी के दाम प्रति तोला 1840 रुपया में कारोबार भ रहल है। अहिना शुक्र दिन चांदी प्रति तोला 1845 रुपया में कारोबार भेल छल। सरकार पेट्रोल के दाम बढ़ौने अछि। नेपाल आयल निगम एकटा विज्ञप्ति जारी करैत रवि दिन भिनसर 1 बजे से लागू भेल जेहन पेट्रोल के दाम लीटर के 1 रुपैया से बढ़ायल गेल जानकारी करौने अछि। भारतीय आयल कारपोरेशन आईओसी पठेने मूल्य सूची अनुसार निगम नया दाम तोकने है। निगम तय केने नया दाम देश भर के विभिन्न ठाउँ अनुसार लागू कयल गेल अछि। निगम पेट्रोलियम पदार्थ के दाम के लेल ठाउँ सबके 3 वर्ग विभाजन केने है। पहिल वर्ग में 4 अली, विराटनगर, वीरगंज, जनकपुर, अमलेखगंज, भलवारी, नेपालगंज आ धनगढ़ी क्षेत्र रहल अछि। एहि क्षेत्र में आप पेट्रोल के दाम 157 रुपैया 50 पैसा प्रति लीटर रहल है। अहिना दोसर वर्ग में सुर्खेत आ दांग रहल है। एहि क्षेत्र में पेट्रोल के दाम 159 रुपैया प्रति लीटर रहल है। तब तेसर वर्ग अंतर्गत काठमाडौँ, पोखरा आ दीपायल रहल अछि। एहि क्षेत्र में आप पेट्रोल के दाम 160 रुपैया प्रति लीटर रहल अछि। आयल निगम अंतर्राष्ट्रीय बाजार में अपने कच्चा तेल खरीद नहीं करैत अछि। आईओसी से अपने सब चाहे जते सब प्रकारक प्रशोधित पेट्रोलियम पदार्थ खरीद करैत आयल जानकारी करौने अछि। एना क पेट्रोलियम किनने बाफत आईओसी हरेक महीना 15-15 दिन में आयल निगम के मूल्य पठबैत आयल अछि। आईओसी पठेने मूल्य अनुसारे अंतर्राष्ट्रीय बाजार से किनने कच्चा तेल के लागत में आधारित होइत अछि। लागत मूल्य में अपन प्रशोधन शुल्क लगायत अन्य खर्च सब जोड़ क आईओसी नेपाल के निमित बिक्री मूल्य तय करैत आयल अछि। एहि के बाद आयल निगम पेट्रोलियम आयात केने बाफत सरकार के तीर पर भन्सार लगायत महसूल सब अपन प्रशासनिक खर्च, ढुवानी आ डीलर कमीशन समेत जोड़ क उपभोक्ता मूल्य तय कयल जाइत अछि। एना क अपने सब किनल गेल पेट्रोल, डीजल, मट्टी तेल, खाना बनाब एलपी गैस के दाम निर्धारण करैत आयल जानकारी कराओल गेल अछि। एहि प्रक्रिया में पेट्रोल के दाम तय होइत सबसे बड़का आधार कहल गेल आईओसी अंतर्राष्ट्रीय बाजार से किन्ने कच्चा तेल के दाम समेत रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लक उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सप्ताहव्यापी विवाह पंचमी आइ सब विधिवत शुरू भेल मुख्य प्रसंग सँ। जनकपुर धाम में सप्ताहव्यापी रूप में मनायल जायवला सीताराम विवाह पंचमी महोत्सव आइ सब विधिवत शुरू भेल अछि। त्रेतायुग में भगवान श्री राम आ आदर्श नारी सीता बीच विवाह भेल स्मरण में प्रत्येक वर्ष सप्ताहव्यापी रूप में विवाह पंचमी महोत्सव मनायल जाइत अछि। सीताराम विवाह पंचमी महोत्सव के पहिल दिन आइ नगर दर्शन कार्यक्रम रहल है। अहिना दोसर दिन सोम के फुलबारी लीला, तेसर दिन मंगल दिन धनुष यज्ञ, चारिम दिन बुध के तिलकोत्सव हैत। अहिना पाँचम दिन अगहन 20 गते मटकोर आ अगहन 21 गते राम सीता स्वयंवर संगी विवाह कार्यक्रम रहल अछि। अहिना महोत्सव के अंतिम दिन अगहन 22 गते राम कलेवा क अयोध्या से बारात के रूप में आयल साधु संत के विदाई केलाक बाद विवाह पंचमी महोत्सव विधिवत संपन्न हैत। विवाह पंचमी महोत्सव के भव्य रूप में संपन्न कर संबद्ध सबटा के जुट मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव आग्रह केलनि। हरेक वर्ष जेहन एहि वर्ष में विवाह पंचमी में सहभागी होब भारत के अयोध्या से प्रतीकात्मक रूप में बाराती आवक कार्यक्रम रहल अछि। अहिना मुख्यमंत्री सतीश सिंह के साथे विश्व हिंदू परिषद के पदाधिकारी अयोध्या स्थित श्री राम मंदिर के पुजारी लगायत श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र के अगुआ के हाले अयोध्या के भ्रमण करैत विवाह पंचमी में शरीक होबाक लेल आमंत्रण केने छलथि। सिरहा में स्कॉर्पियो के टक्कर से सशस्त्र प्रहरी के प्रहरी नायब निरीक्षक सही के मृत्यु भेल अछि। नंबर नहीं खुजल स्कॉर्पियो के टक्कर से नेपाल भारत सीमा नजदीक के बरियारपट्टी एक कचनारी के भीतरी सड़क खंड में गश्ती में रहल सशस्त्र प्रहरी नायब निरीक्षक 48 वर्षक लक्ष्मण प्रसाद यादव के आइ भिनसर मृत्यु भेल अछि। भित्री सड़क में आइ भिनसर 3 बजे के समय में जांच कर क्रम में स्कॉर्पियो टक्कर देने बाद यादव घायल भेल छलनि। घायल यादव के तत्काल इलाज करबाक लेल रामकुमार उमा प्रसाद स्मारक प्रादेशिक अस्पताल लहन लगायल गेल में अस्पताल द्वारा मृत घोषणा कयल गेल प्रहरी जानकारी देने अछि। यादव बडहरी बेस कैंप के कार्यरत छलनि त जिला प्रहरी सिराहा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र पासवान नंबर नहीं खोजल स्कॉर्पियो टक्कर दक भारत देश भगला सा टक्कर देने गाड़ी के खोज तलाश अखन भ रहल जानकारी देलनि। सशस्त्र प्रहरी 7 नंबर गन सिराहा के प्रमुख एसपी नरेश भंडारी नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली के